ओम नमः परमहंसा स्वादित चरण कमल चिन्मकरंदाय। भक्त जनमानस निवासा श्री कृष्ण चंद्राय। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंताम वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवगुणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाभिपूतं वंदे महापुरुषते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश सुख शौनक भीष्म दाल्व्यान रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवतान नमामि। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमेढ्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधा कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। शरणागत दीनार्त परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायण नमोस्तुते। विद्युत्तां शमप्रभां रघुपति स्कंधस्थितां भीषणां कन्याभिकरबालखेच विलसद्धस्ताभिरासेवितां हस्ते शक्रगदासिखेटविशिखांश्चापं गुणं तरणिं बिभ्राणामनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। खड्गं चक्रगदे सुचाप परिघान् शूलं भुजुण्डीं शिरः शङ्खं संदधतीं करे स्त्रिणयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिकां यामस्तुत्सविदेहरौ कमलजौ हन्तुं मधुं कैटभम्। उलंग सिंधु सलिलं सलीलं यह शोकवहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जलिम्। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्तिमीश्वरम्। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बबु एक। इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। श्री राधा मेरी मातु है, पिता मेरो घनश्याम। इन दो के चरणन में कोटि कोटि प्रणाम। नमो देव्ये महादेव्ये शिवाये सततम नमः। नमः प्रकृति भद्राये नियतः प्रणता स्मृता। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जाहि श्याम मुरली में तेरत। श्याम मुरली में तेरत। जाहि श्याम मुरली में तेरत। श्याम मुरली में तेरत। सुमिरत बारंबार, सुमिरत बारंबार। कोटिन रूप धरे नंद नंदन। कोटिन रूप धरे नंद नंदन। तऊ न पावे पार, तऊ न पावे पार। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल। जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। धर्म कर्म कथा कीर्तन के प्रति अग्रसर होइए। ट्रेवल ट्रेवल ट्रेवल। राधे। जाहि के फलस्वरूप हमरा अहाँके ई मानव तन प्राप्त है और मानव जीवन के एकमात्र उद्देश्य छै ए मानव शरीर से परम तत्व के प्राप्ति करी, आत्म कल्याण करी, अपनो कल्याण और दूसरों के कल्याण के मार्ग प्रशस्त करिए। सुदर्शन जी महाराज सूर्य वंश के जे राजा छथि, भगवती जगदम्बा का आराधना गुरु भारद्वाज ऋषि के आदेशानुसार जे रास्ता पर चल रहे थे तो भगवती जगदम्बा के प्रत्यक्ष दर्शन हुनका प्राप्त भेलनि। सुदर्शन जी महाराज के जखन राजगद्दी पर राज्याभिषेक भेलनि तो प्रतिमां कारित्वाथ मुहूर्ते तो शुभे दिने राजा अपन मंत्रीगण का आदेश दिलखिन और शिल्पी के द्वारा मंदिर के जे निर्माण करै छथिन शिल्पी, बड़ा सुंदर एकटा मंदिर तैयार कयल गेलै। प्रासादम कार्यामासु शिल्पी भी सुमनोरमम। अग्नि पुराण में देलखिन जे मंदिर के निर्माण जे व्यक्ति करै छथि तऽ अगिला जन्म निश्चित रूपसँ इंद्र पद के प्राप्ति करै छथि। हमरा अहाँके सामर्थ्य नहि अइ जे अच्छा केओ किनको सामर्थ्यो रहै छनि करै छथि तऽ कहलखिन जतऽ मन्दिरके निर्माण होइत रहै ओहिमे सहयोग कऽ दियौ तऽ वएह फल प्राप्त भऽ गेल। सएह होइ छै। बड़का भोज नहि कयल हुए तऽ कमसँ कम ओहिमे एक मुट्ठी चाउर दऽ दियौ, अहूँके सहयोग भऽ गेल। राम सेतु निर्माण होइत रहै ने तऽ एकटा गिलहरी, लुखी कहै छियै हम मैथिलीमे, ओ अपन नांगेरमे बॉल भरि लिए आ जाके झाड़ि दे। तऽ रामजी कहलखिन अहाँ ई जे करै छियै से की हेतै एहिसँ? कहलखिन किछो तऽ हेतै ने, दुनिया ई तऽ नहि ने कहत जे राम सेतु बनैत रहै आ ई देखैत रहथिन टुकुर टुकुर। जएह सहयोग हेतै जतनी एके टका से हेतै। तो सुदर्शन जी महाराज मंदिर के निर्माण करवेलथि और मंदिरों के निर्माण से बेसी छै जे ओकर संरक्षण हुए। मंदिरों के निर्माण से बेसी महत्व रखै छै जे हुनकर संरक्षण होइन। सुंदर देवी के प्रतिमा बनाकर, भगवती के मूर्ति बनाकर और शुभ मुहूर्त में वैदिक विद्वान के बजाकर द्विजाना द्विजान आहूय वेद ज्ञान स्थापयामास भूपति हवनम विधिवत कृत्वा पूजित्वाथ देवताम। बड़ा सुंदर शुभ मुहूर्त में वैदिक विद्वान ब्राह्मण के बजा के स्थापना करेलथि, तत्पश्चात विधिवत हवन कलथि और देव देव पूजन के पश्चात ओहि मंदिर में प्रतिमा के स्थापना कयल गेल। विद्वान ब्राह्मण सब वेद पाठ करैत रहथिन, सुंदर सुंदर गीत गायल जाइत रहे, वाद्य यंत्र के ध्वनि से ओहि समय में बड़ा उत्सव मनायल गेलै महाराज। अनेक प्रकार से सामर्थ्यानुसार सुदर्शन जी महाराज भगवती के पूजा केलखिन और भगवती के पूजा से की प्राप्त भेलनि हुनका? तऽ कृत्वा पूजा विधिम राजा राज्यम प्राप्य स्वपैतृकम। जे राज्य से हुनका बेदखल कऽ देल गेल रहनि ओ राज्य के प्राप्ति भऽ गेलै। जे सुख से वंचित रहे तो सुख हुनका प्राप्त भऽ गेलै। राजगद्दी के प्राप्ति भेलनि और कौशल देश में भगवती अम्बा सुप्रसिद्ध भऽ गेलखिन, विख्यात भऽ गेलखिन। संपूर्ण राज्य के प्राप्त कला के बाद सुदर्शन जी महाराज छोट छोट जे राज्य रहे तकरो अपना में मिला के सामंत राज्य सबके अपना वश में कऽ के एक छत्र राज्य के स्थापना केलथि, सबके अधीन कऽ लेलखिन महाराज। व्यास भगवान कहै छथिन जन्मे जय जी से राजा सुदर्शन जी कना विख्यात भेलथि, कना ख्याति के प्राप्त केलथि? तऽ यथा राम स्वराज्य, जेना दशरथ जी के पुत्र राम जी विख्यात भेला अयोध्या में, अयोध्या के माध्यम से संपूर्ण विश्व में, तहिना भू दिलीपस्य रघुर यथा, जेना राजा दिलीप के पुत्र रघु जी सुप्रसिद्ध भ गेला, प्रजाणाम भय सुखम तद्वन मर्यादापि तथा भवत। जेहने राम मर्यादा पुरुषोत्तम रहे तहिना सुदर्शन जी महाराज वह रास्ता पर चलला। हिनका राज्य में चारू वर्णक व्यक्ति सब समृद्ध छलखिन हेँ और एहि धरती पर ककरो मन पाप में रमन नहीं करी छलै। राजाके बुद्धि जेहन रहतै तेहने प्रजाके बुद्धि हेतै, गार्जियनके बुद्धि जेहन हेतै तेहने संतानके बुद्धि होइ छै। ग्रामे ग्रामे च प्रासाद चक्रु सर्वे जनाधिपः। अयोध्याके प्रत्येक गाम गाम में भगवती के मंदिर बनायल गेलै और एहि तरह सब गोटे प्रेम से भगवती के पूजा करऽ लगलखिन। इमर सुदर्शन जी महाराज के जे ससुर छथिन, जिनकर नाम छियनि काशी नरेश सुबाहु, ओ काशी नरेश जी सेहो बनारस में काशी में मंदिर के निर्माण करवेलखिन, भगवती के प्रतिमा स्थापना कयल गेलै। और ओहि समय में जखन महाराज काशी में सब प्रेम से भगवती के पूजा केलखिन, जहिना विश्वनाथ जी प्रसिद्ध छथि तहिना भगवती मणिकर्णिका प्रसिद्ध भऽ गेलखिन। मणिकर्णिका घाट छै, भगवती ओतऽ स्थापित छथिन। सर्वत्र भारते लोके सर्ववर्णेषु सर्वथा भजनीया भवानी तु सर्वेषाम अभवत् तदा। ओहि समय में भारतवर्ष में जगह जगह पर भगवती के पूजा होबऽ लगलै और भगवती सभक पूजनीय भऽ गेलखिन। सब व्यक्ति सब भगवती के पूजा करै छथि, वेद मंत्र के द्वारा स्तुति कयल जाइ छनि, हुनकर वेद वर्णित स्तोत्र के द्वारा जप और ध्यान कयल गेलनि। एहि तरह नवरात्रेषु सर्वेषु चक्रु सर्वे विधानतः भारतवर्ष के व्यक्ति सब नवरात्रा दुर्गा पूजा मनाबऽ लगलथि। दुर्गा पूजा में जना पूजा पाठ कयल जाइ छै से सब हेबऽ लगलै। अर्चनम हवनम यागम देव्या भक्ति पराजना, लोक सब विधान पूर्वक भगवती के पूजा करै छथिन, हवन करै छथि और यज्ञ करै छथि। एहि तरह भगवती के कृपा से सर्वत्र धर्म के स्थापना भेलै, सर्वत्र शांति भेलै, सुख समृद्धि भेलै, सभक बुद्धि पवित्र भऽ गेलै। महाराज जन्मेजय जी महाराज प्रश्न करै छथिन व्यास भगवान से, हे वेदव्यास भगवान, हमरा ई कहू जे नवरात्रि में केना पूजा करबाक चाही, विशेष कऽ के जखन शरद शारदीय नवरात्रा अबै छथिन आश्विन वाला, ओहिमे केना भगवती के पूजा करबाक चाही, हुनकर की विधान छनि और ओहि पूजाके केलासँ की फल भेटै छै से हमरा कहू, ओहिमे केना व्रत करबाक चाही से हमरा सबटा कहू विस्तार पूर्वक। व्यास भगवान कहै छथिन, शरणो राजन प्रवक्ष्यामि नवरात्र व्रतम शुभम शरत काले विशेषेण कर्तव्यम विधिपूर्वकम। यद्यपि साल में चारिटा नवरात्रि होइ छै, चारि गो नवरात्रि होइ छथिन ने, माघ मास में शुक्ल पक्ष में, चैत्र मास शुक्ल पक्ष में, अखन आषाढ़ मास के नवरात्रि चलि, अखन दुर्गे पूजा छियै, ई दुर्गा पूजा में सब गोटे अखन चलि रहल छै, आइ चौठ तीथ छियै और आश्विन मास के दुर्गा पूजा, तऽ साल में चारि गो दुर्गा पूजा भेलै। तऽ कहलखिन ओहिमे विशेष कऽ के शरद नवरात्रि और बसंत नवरात्रि के विशेष महत्व छै। और ई जे दूटा छथिन से गुप्त नवरात्रि छथिन, आषाढ़ और माघ। ई बसंत और शरद ऋतु बड़ा भयानक होइ छै। बसंत ऋतु के समय में और शरद ऋतु के समय में रोग के वृद्धि भऽ जाइ छै। ओहि समय में जखन जीव भगवान भगवती के आराधना करै छै तो सबटा रोग के समाप्त कऽ दै, रोग के उत्पन्न करै छै। द्वावेव सुमहाघोरा मृत्यु रोग करू नृणाम। बसंत ऋतु के समय में रोग के वृद्धि भऽ जाइ छै और शरद पूर्णिमा के शरद ऋतु के समय में सेहो रोग के वृद्धि भऽ जाइ छै। तो ओहि समय में भगवती के आराधना केला से भगवती सब रोग के शांत कऽ दै छथिन। तऽ दुर्गा पूजा में व्रत केना करबाक चाही, पूजा केना करबाक चाही, तकर विधान सुनियौ। कोनो भी काज के यदि अहाँके पूर्ण रूप से ओकर ज्ञान नहि है तऽ ओकर पूर्ण रूप से फल नहि भेटत। देखा देखी सुनता उपास कऽ लेब तऽ एहिसँ ओकर विधिवत फल नहि भेटै छै। ओहो व्रत केलकै तऽ हमहूँ व्रत कऽ लेलहुँ, लेकिन ओकर की नियम छै, ओकर की विधान छै, ई जाबे सम्यक रूपसँ हमरा अहाँके पता नहि चलत ताबे ओकर ज्ञानके प्राप्ति नहि छै। कनि बढ़ा दियौ। तऽ कहलखिन महाराज जेना परीब तिथिके कलश स्थापन होइ छै, प्रतिपदा तिथिके, आ ओहिसँ एक दिन पहिले पड़तै अमावस्या। तऽ अमावस्या तिथिके की करबाक चाही? कहलखिन जतेक सामग्री छै पूजा पाठके, एक दिन पहिले सबटा व्यवस्थित कऽ लेबाक चाही। ई नहि जखन पंडीजी एलथि कलश बैसबैके लेल तऽ बॉल तखन आनै लए जो, तखन माटि ला आ जौ देखी ने दोकान से आनि ले। ओहिमे की होइ छै तऽ मुहूर्त बीत जाइ छै। आ समस्या ई छै जे महाराज दुर्गा पूजाके समय छियै तऽ पंडीजी एकेठाम करेता, ताहिसँ हुनकर गुजर तऽ नहि चलि जेतनि। आ लोकके रहै छै जे हमरे ठाम टा कराबै, दोसर ठाम नहि जाय, पाइ भले हम कम देबनि लेकिन हमरा एहिठमा एकदम दियौ बढ़िआँ जकाँ। समय समय तऽ समय पर होइ छै। तऽ कहलखिन अमावास्याम च संप्राप्य संभारम कल्पेत शुभम। सबटा शुभ सामग्री एकत्रित कऽ ली और ओहि दिन एक भुक्त व्रत करबाक चाही। एक भुक्त मने भेलै जे एक बेर भोजन लोक ओहि दिन करी, अरबा अरबनि करी, एक बेर हविष्य ग्रहण करबाक चाही। और ताहिके बाद मंडपस्तु प्रकर्तव्य समय देशे शुभे स्थले, कोनो पवित्र जगह पर मे मंडप के निर्माण करी। 16 हाथ लंबा चौड़ा एकटा मंडप के मरबा के निर्माण करबाक छै। जे दुर्गा पूजा करै छै, सुंदर मंडप के निर्माण करबाक छै। ओहिमे सुंदर खुट्टा हेबाक चाही, सुंदर ध्वजा हेबाक चाही और ओकर जे जमीन छै तकरा चिकनी माटि लऽ कऽ ओकरा पवित्र करबाक चाही, सफेद मिट्टी जकरा कहै छै महाराज। गौर मृद गोमयाभ्यांच, और गाय के गोबर से ओकरा नीपबाक चाही। ओहिके बाद सुंदर मंडप के निर्माण करबाक चाही। जे वेदी पर मे कलश के स्थापना कयल जाइ छै, जे वेदी पर मे भगवती स्थापित हेथिन, ओ वेदी केहन हेबाक चाही? कहलखिन 4 हाथ लंबा चौड़ा हेबाक चाही ओ वेदी, 1 हाथ ऊंच हेबाक चाही। ओहि पर मे जे छै से महाराज वेदी के निर्माण करी, ऊपर मे तोरण लटकाबी, बंधनबार इत्यादि के लटकाबी, ई चनवा लटकाबी। और एहि तरह महाराज भगवती के तत्व के बुझे वाला सदाचारी संयमी वेद वेदांग पारंगत विद्वान के बजाबी और हुनका द्वारा जे छै से परीब तिथि के कोनो नदी में जाके या तो कोनो सरोवर पर जाके या इनार लग में जाके अथवा घरे में स्नान पहले करी विधान पूर्वक और हुनकर स्वागत करियन, हुनकर सम्मान करियन। प्रातरणित्यः पुरः कृत्वा द्विजानां वर्णं ततः। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो प्रातः काल संयमित रूप से जो अबै छथिन सदाचारी ब्राह्मण, उनकर स्वागत करिए। सामर्थ्य के अनुसार वस्त्रालंकरणादीनी देयानी च सुशक्तितः, वस्त्र आदि अलंकरण इत्यादि उनका सामर्थ्य के अनुसार प्रदान करिए। और एमे सामर्थ्य रहला पर में कंजूसी नहीं करबाक चाही। वित्त साठ्यम न कर्तव्यम विभवे सति करहि। यदि अहाँके सामर्थ्य है तो कृपणता नहीं करबाक चाही। संतुष्ट ब्राह्मण के द्वारा जे कर्म होइ छै से परिपूर्णता के प्राप्ति होइ छै। भगवती के पाठ के लेल, भगवती के आराधना के लेल या तो 9टा ब्राह्मण रखबाक चाही अथवा 5 अथवा 3। बरेद ब्राह्मणम शांतम पारायण कृते तदा, अत्यंत शांत चित्त वाला व्यक्ति के पारायण कर्म में नियुक्त करबाक चाही। वैदिक मंत्र के द्वारा स्वस्ति वाचन करबाक चाही और एक बाद वेदी पर में रेशमी वस्त्र से आच्छादित सिंहासन बैसेबाक चाही और पर भगवती के 4 भुजा से युक्त भगवती के प्रतिमा अथवा 18 भुजा से समलंकृत भगवती के प्रतिमा के स्थापित करबाक चाही, शुभ लक्षण से सुंदर युक्त। और ओहि पीठ पर में कलश के स्थापना करबाक चाही, कलश में पंच पल्लव देबाक चाही और वैदिक मंत्र के द्वारा उत्तम तीर्थ के जल से ओहिमे सोना पंचरत्न इत्यादि दऽ के और एक बाद जे छै से पूजा करबाक चाही। गीत वादित्र निर्घोषान कारेण मंगलाय वै, गीत नाद कीर्तन इत्यादि के सेहो आयोजन करबाक चाही। और जे दिन प्रतिपदा तिथि हो, अगर ओहि दिन हस्त नक्षत्र युक्त हो तो और उत्तम। ओहि दिन पूजा जे करै छथि लोग तोरा श्रेष्ठ मानल गेलै। पहिलुक दिन यदि अहाँ विशेष विधान पूर्वक पूजा करबै तऽ ओकर विशेष फल होइ छै। अपना सब एहिठमा छै पहिलुक दिन छै, कनि शॉर्टे कट चलऽ दियौ, बादमे जे हेतै से देखल जेतै। लेकिन कहै छथिन नहि, पहिलुक दिन प्रथमे दिवसे राजन विधिवत कामदम नृणाम। पहिलुके दिन विधान पूर्वक हेबाक चाही पूजा। पहिलुक दिन विधान के अर्थ की छियै? अगर प्रथम दिन विधान पूर्वक भेलै तऽ दोसरो दिन विधान पूर्वक हेतै, दोसर दिन भेलै तऽ तेसरो दिन बढ़िया हेतै। नहि तऽ पहिलुक दिनका जे लसैर लागल रहत ओ सब दिन ओहिना रहि जायत। ताहि दुआरे एहि तरहे व्यक्ति करबाक चाही। या तऽ अहाँ 24 घंटा उपवास करू, या तऽ अहाँ भरि दिन, या तऽ अहाँ 24 घंटा फल खा कऽ रहू, अथवा 12 घंटा व्रत कऽ कऽ रात्रिमे भोजन कऽ लिअ। ई 3 प्रकारके व्रत होइ छै, उपवास व्रत, एक भुक्त व्रत और नक्त व्रत एकरा कहल जाइ छै। जे 24 घंटा व्रतेमे रहि गेलथि, जले पी के या निर्जला कऽ के, एकटा दी भेल निर्जल 24 घंटा, एकटा भेल जे फलाहार कऽ के 2 टाइम व्रत भेल, एकटा भेल जे नहि 12 घंटा व्रत में रहब और राति में अरबा अरबैन खा लेब, एक भुक्त व्रत भऽ गेलै। भगवती से प्रार्थना करबाक चाही, हे जगदम्बा अहाँके हम व्रत करऽ जा रहल छी। मने नवरात्रि के व्रतो जे करबै से एहिना विधान से करबै तखने फल भेटत। हे भगवती जगदम्बा हम व्रत करै छी, अहाँ हमर सहायता करब तखने ई व्रत भऽ सकैए। और एक बाद अनेक प्रकार के पुष्प से, अनेक प्रकार के सुंदर सुंदर महाराज धूप दीप सुंदर बेलपत्र से भगवती जगदम्बा के पूजन करबाक चाही। और एहि अवसर पर भगवती के अर्घ सेहो प्रदान करबाक चाही। और कोन कोन फल देबाक चाहिए भगवती के? तो नारिकेलेर मातुलुंगेर दाडमी कदली फले नारंगे पनसैश्चैव तथा पूर्ण फले शुभे। नारियल के फल, नेबो सेहो फले छी। नीबू 2 तरहक नेबो होइ छै ने, ई नीबू जे छियै नेबो सेहो फले छियै। दाड़िम, केला, नारंगी, कटहल और बिल्लु फल सेहो भगवती के भोग लगावे, प्रेम से भक्ति पूर्वक दियन। अन्नदानम प्रकर्तव्यम भक्ति पूर्वम नराधिप। अनेक प्रकार के 56 भोग इत्यादि सेहो भगवती जगदम्बा के अर्पण करी। ओहि समय में महाराज त्रिकोण हवन कुंड के निर्माण कऽ के ओहि पर में हवन सेहो करबाक चाही। भगवती के त्रिकाल पूजा करबाक चाही, भोर में, दोपहर में और राति में। 3 समय भगवती के पूजा होइ छै, त्रिकाल पूजा करबाक चाही। और पूजा के संगे संगे की करबाक चाही? तऽ गीत वादित्र नृत्यश्च कर्तव्यश्च महोत्सव। गीत गेबाक चाही, गायन वादन और नृत्य, नाचि के सेहो भगवती जगदम्बा के मनायल जाइ छै। आइ काल्हि कुमरम सम उपनयन समय लोग खूब नाचैए, कथा कीर्तन में क्यों नहीं चलो तऽ अपना सब एहिठुमका ठेकेदार सबके बड़ा कष्ट भऽ जाइ छै। ठेकेदारे कहबाक चाही ओकरा सबके। ऑर्केस्ट्रा में जकर मोन रहत अहाँके, ओ कहत कतहु कथा में नाचल जाओ। आइ काल्हि आब कथा थोड़े होइ छै, आब तऽ कीर्तन होइ छै। आ वएह व्यक्ति सब अपना अपना गाम में अहाँके बेश्या के नचायत, ऑर्केस्ट्रा आनत दुर्गा पूजा में, तो ओकरा बड़ नीक लगै छै। लेकिन कथा में कीर्तन में अरे भाई लिखल छै, देखियौ शास्त्र में देलखिन गीत वादित्र नृत्यश्च कर्तव्यश्च महोत्सव। अपना घरों में अपना भगवान भगवती के सामने वहां नाचि के नृत्य की छियै, भक्ति के एकटा अंग छियै। नाचै के छै? जकरा संसारक लाज नहि होइ छै वएह नाचि सकैए, सब नहि नाचि सकैए। हमरा बुते नहि नाचल हैत, सबके नाचैके सामर्थ्य नहि छै, सब नहि नाचि सकैए महाराज। केओ केओ नाचै छै, ओकरा जकरा लज्जा समाप्त भऽ जाइ छै। संसार के जाबे लाज नहि समाप्त हेतै ताबे भगवानक भक्ति कयल हेतै। गोपी सब कहलखिन ने, शरम अब बेच खा बैठे, जो होगा देखा जाएगा। तुम्हें अपना बना बैठे, जो होगा देखा जाएगा। भगवान कहलखिन किया इससे पहले? कल के कभी दुनिया से डरती थी कि छुप छुप याद करती थी। प्रेम तो करिते छलहुँ लेकिन चोरुका वाला। गोपी सब कहै छथिन चोरुका प्रेम करैत रही हमसब। भगवान कहलखिन आब, कहलखिन देख लेलियै चोरुका प्रेम से फायदा नहीं भेल। चोरुका प्रेम वाला सबके भगवान नहीं ओहि ढंग से नहीं देलखिन महत्व। तो कहलखिन लो अब पर्दा हटा बैठे, जो होगा देखा जाएगा। तऽ दुनियाके लोक लाजके समाप्त केलखिन तखने ने महाराष्ट्रमे प्रवेश भेटलै। आ महाराज सामान्य छियै, जतऽ महादेव तक के एंट्री नहि भऽ सकै छनि, महादेवके महादेवके स्वरूपमे एंट्री नहि भेटलनि, तखन सखी बनि कऽ महादेव गेलखिन रासमे, तखने हुनका प्राप्त भेलनि। हमरा अहाँके की है, भगवान के भक्ति भजन में कथा कीर्तन में बड्ड लाज, आ दुनियादारी कुकर्म करे में कोनो लाज नहीं। अहाँ देख लियौ घटना की सब भऽ रहल छै समाज में। मेला घूमे के में कोनो लाज नहीं, पिकनिक मनबे के में कोनो लाज नहीं, हनीमून पर जाए में कोनो लाज नहीं, लेकिन वह कहबै भक्ति में भजन में कीर्तन में बड लाज, बड लाज, लोग की कहत हमरा। तो यह चीज संसारो में सोचबाक चाही जे सांसारिक जे काज कऽ रहल छी, अपकर्म कऽ रहल छी, लाज तऽ ओहिमे हेबाक चाही। तऽ दुनियाके विडम्बना छियै, ओ कपार जरल रहै छै लोक सबके, तऽ ई कतऽसँ फायदा, ई केना हेतै? कपार जे जरल रहतै, तारा गाछमे रगड़ल रहतै, तऽ ई चीज सबके थोड़े प्राप्त होइ छै। मीराबाई एकेटा भेलखिन ने, मीराबाई खूब गप करै छलखिन। एकटा सखी कहलखिन, अहाँ जे रोज जे बात करै छियनि गिरधर गोपाल लगमे बैस कऽ जे गप करै छियनि हुनकासँ, ओ गप करै छथि? कहलखिन ओ गप करै छथि कि नहि करै छथि से हमरा नहि बुझल है, लेकिन हम जे कहै छियनि से सुनै छथि, हमरा ई बुझल है। हम जतेक बात कहै छियनि हुनका ओ सबटा सुनै छथि, हमरा विश्वास है। सूरदास जी महाराज के केओ कहलखिन जे अहाँ जे मंदिर जाइ छी से फायदा की, अहाँके तऽ आँखे नहि, अहाँ देखबनि अहाँ मंदिर जाइ छी? कहलखिन हम नहि देखबनि से हमरा बुझल है जे हमरा आँखि नहि है, लेकिन हमरा ई बुझल है जे ओ देख रहल छथि, हम नहि देखबनि तऽ मतलब की, ओ देखै छथिन ने भाइ, बस भऽ गेलै, तकरे तऽ काज छै। ई छियै भक्ति। नित्यम भूमोच शयनम, जे दुर्गा पूजा में व्रत करै छथि, अनुष्ठान करै छथि, हुनका नीचा में सुतबाक चाही, मने भूमि पर में आसन सज्जा लगा के शयन करबाक चाही। कुमारी नाम च पूजनम, कुमार के पूजा करबाक चाही। तो कहलखिन महाराज कुमार ककरा कहबै से कहू? कहलखिन 1 वर्ष वाला के छोड़ दियो आ 10 वर्ष के ऊपर वाला के छोड़ दियो, बीच वाला कुमार छियै। कुमार के भेलखिन? 1 वर्ष एहि दुआरे छोड़ दियो 1 वर्षक बेटी के जे ओकरा स्वाद गंध नहीं बुझते हो, तैं ओकरा छोड़ दियो। 2 वर्षक जे होइ छथिन ओतऽसँ कुमार भऽ जाइ छथिन। कुमारिका तुषा प्रोक्ता द्वि वर्षाया भवेदिह त्रिमूर्तिश्च त्रिवर्षा च कल्याणी चतुरब्दिका रोहिणी पंचवर्षा च षड्वर्षा कालिका स्मृता चंडिका सप्तवर्षा च स्यादष्टवर्षा च शांभवी नववर्षा भवे दुर्गा सुभद्रा दशवार्षिकी। 2 साल, 3 साल, 4 साल, 5 साल, 6 साल, 7 साल, 8, 9, 10, ई जे छथिन ई कुमारि छथिन। 10 वर्ष से ऊपर के कुमारि नहि मानल जाइ छै, ओ युवती भऽ जाइ छथिन, आ 2 साल से नीचा के तऽ एहन कुमारि के भोजन पूजा करबाक चाही, विधिवत पूजा करबाक चाही। सप्तशती, दुर्गा सप्तशती में छै कुमारीम पूजित्वा तु ध्यात्वा देवीम सुरेश्वरीम। जाबे कुमारि के पूजन नहि हेतनि ताबे अहाँके भगवती के पूजा के फल नहि भेटत। तैं कुमारि खुएबाक चाही, कुमारि के पूजा करबाक चाही, खूब विधान पूर्वक करबाक चाही। आ एकटा घी खुला करा के राखी कुमारि के दै के लेल, सबसे महग रुपैआ एकटा घी भगवती के टुकड़ी वाला चाउर आ 1 घी। भगवती चॉकलेट खती तऽ 1 टका देबै। मनोरथ छै लाखक करोड़ के, आ भगवती के देतनि 1 टका। ताहि दुआरे मोदी सरकार 10 टकी निकालि देलकै, 20 टकी निकालि देलकै, लेकिन तैयो लोकके लाज नहि होइ छै। 20 टकी पहिले छलै सिखावला नहि ने रहे, 20 टकी छलै पहिले। मोदी जी सेहो भगवती के कुमारि के पूजा करै छै, दुर्गा पूजा में व्रत करै छै, जले पी के रहै छै, तो सोचलखिन 1 टकी किया देते, बस के धोखा में 20 टकी चलि जाओ। भगवती जगदम्बा के पूजा बड़ा प्रेम से करबाक चाही। तऽ कहलखिन यदि अहाँके दुख और दरिद्रता बेसी बढ़ि गेलै तऽ की करबाक चाही? तऽ कहलखिन महाराज, 2 वर्षक जे बेटी छथिन कुमारि, तिनका भोजन करेला से, हुनकर पूजा केला से, हुनका वस्त्र अलंकरण इत्यादि देला से, 2 वर्षक कुमारि के से हरदम ओकरा हुनका खुआउ, माने अहाँ महीने महीने करा सकै छी, पूर्णिमा दिन के खास कऽ कऽ, पूर्णिमा के पातरि पड़ै छै ने भगवती के, पूर्णिमा तिथि करबाक चाही। यदि अहाँ विधान पूर्वक कुमारि बच्चा के, 2 सालक बच्चा के तऽ वस्त्रो दै में बेसी महग नहि हेतै, कपड़ो दऽ दियौ कनिए टा के कुमारि, आ बेसी अहाँके खेबो नहि करतै, बेसी मेहनतो नहि। यदि कोरि लोक सब है बेसी मेहनत नहि हुए तऽ कहलखिन बस 2 साल के कुमारि के खुएला से दुख और दरिद्रता के नष्ट भऽ जाइ छै। यदि अहाँके शत्रु है तऽ शत्रु के नाश भऽ जेतै, धन के वृद्धि, आयु के वृद्धि और बल के वृद्धि होइ छै महाराज। यदि अहाँ चाहै छी हमर धर्म बढ़े, धन बढ़े और हमर कामना के पूर्ति हुए, तऽ 3 वर्षक कुमारि के पूजा केला से ही प्राप्ति होइ छै। पुत्र पौत्र के वृद्धि भऽ जाइ छै, संतान के वृद्धि होइ छै। जे चाहै छथि जे हमरा सरकारी नौकरी भेटै, सर्वत्र सुख के प्राप्ति करी, हुनका की करबाक छै? कहलखिन 4 वर्षक कुमारि के पूजन केला से हुनका राजा के एहिठमा नौकरी, सरकारी नौकरी, विद्या के प्राप्ति, विजय के प्राप्ति, सुख के प्राप्ति भऽ जाइ छै महाराज। यदि शत्रु बेसी सता रहल छै तऽ 6 साल के बेटी जे छथिन कुमारि, तिनकर पूजा करबाक चाही। यदि अहाँ चाहै छी हमरा ऐश्वर्य भेटै, खूब एकदम बड़का सेठ भऽ जाय, तऽ 5 साल के बेटी के पूजा करबाक चाही। यदि शत्रु के सम्मोहित करऽ चाहै छी, शत्रु के बुद्धि के नाश करऽ चाहै छी, 7 वर्षक बेटी के खुएबाक चाही, पूजा करबाक चाही। 8 वर्षक कुमारि के भोजन करेला से शत्रु के विनाश, और यदि कोनो अहाँ उग्र साधना करऽ चाहै छी, कठोर नियम, तो प्राप्ति। एहि तरह यदि परलोक में सुख चाहै छी, 8 वर्षक बेटी के दुर्गा कहल जाइ छै। 9 वर्षक बेटी कुमारि के खुएला से संसार के सबटा मनोरथ एके बेर में पूरा भऽ जाइ छै। और यदि संसार में बहुत रोगग्रस्त भऽ गेल छी अहाँ, तऽ देलखिन महाराज 10 वर्ष के जे बेटी छथिन तिनकर पूजा केला से सब रोग समाप्त भऽ जाइ छै। तऽ एहि तरहे 2 वर्ष, 3 वर्ष, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 वर्ष तक के जे कन्या होइ छथिन तिनकर पूजा करबाक चाही और हुनकर सम्मान करबाक चाही। एभिर मंत्रे पूजनीयाः कन्यकाः सर्वदा बुधै वस्त्रालंकरणैर्माल्यैर गंधैरुच्चावचैरपि। तो हुनकर पूजा केना करबाक चाही? शॉर्टकट पूजा नहि, वस्त्र दऽ कऽ, गहना दऽ कऽ, माला दऽ कऽ, सुन्दर चंदन तिलक कऽ कऽ, और जेना भगवती के पूजा कयल जाइ छनि तहिना हुनकर पूजा करबाक चाही। आगू में थारी राखि दियौ, विद्वान व्यक्ति विद्वान पंडित के बजा के हुनकर ओहिना पूजा करियौ जे बुझियौ सामने में भगवती जगदम्बा बैसल छथि। अपना एहिठमा सबसँ सस्ता रहै छै, कुमारि बेचारी ओ शैम्पू लगा के ले आ तेल छछाड़ि दियौ ऊपर से नीचा तक, सब सस्ता। हाँ, बेचारी केस धो के ले जब केस एकदम फहरावित जा मंदिर पर, नारियल तेल से छछाड़ि दियौ। एना नहि पूजा होइ छै। पूजा कहलखिन जहिना प्रतिमा के पूजा करबै, जल लऽ कऽ एतानि पाद्य अर्घ इत्यादि से ध्यान कऽ कऽ आसन दऽ कऽ, ठीक तहिना षोडश उपचार से भगवती ओ कुमारि के पूजा हेबाक छै। मने कोनो चीज विधान पूर्वक करबै तखने ने विधान से फल के प्राप्ति हेतै महाराज। एहि तरहे देलखिन हीनांगी वर्जेत कन्याम कुष्ठयुक्ताम वर्णितांगिताम गंधस्फुरित हीणांगीम विशाल कुल संभवाम। जे कुमारि के बहुत पैघ घर में जन्म भेल हो तकरा नोत नहीं देबाक चाही। एक तो आबे नहि देते घरक लोक, और यदि महाराज किछु इम्हर उम्हर भऽ गेलै तऽ अहाँके फेर कलंको तलंको लागल। शास्त्र कहै छथिन पैघ वंश में जन्म ले वाली बेटी के कुमारि में नोत नहीं दी। ककरा ककरा नोत नहीं दिए? तऽ कहलखिन जकरा शरीर में अंगहीन छै, अंग कतौ कटल छै, अंगहीन छै, एहन कुमारि के नोत नहीं देबाक चाही। यदि कोनो घाव छै, यदि शरीरमे रोग छै, एहनो कुमारिके निमंत्रण नहि देबाक चाही। आन्हर छथि, बहीर छथि, कुरूप छथि, रोगी छथि एहन, या रजस्वला छथि, मासिक धर्मसँ युक्त छथि, तऽ हुनको नोत नहि देबाक चाही। अत्यंत दुर्बल छथि, अथवा जेना 9 महीनामे बच्चाके जन्म होइ छै या 7 महीनामे ओकर जन्म भऽ गेलैए, असमयमे जन्म होयवाली बेटीके सेहो नोत नहि देबाक चाही। अथवा विवाहसँ पूर्व यदि ककरो द्वारा उत्पन्न भऽ गेल छै ओ, तऽ ओहो बेटीके नोत नहि देबाक चाही। अथवा पतिके मृत्युके बाद यदि स्त्रीके संतान होइ छै, ओहो बच्चाके नोत नहि देबाक चाही। ई सब सब कर्ममे त्याज देलखिन। ब्राह्मणी सर्वकार्येषु जयार्थे नृपवंशजा, यदि समस्त कामना के सिद्धि चाहे छी तऽ ब्राह्मण के बेटी के निमंत्रण देबाक चाही। यदि विजय प्राप्ति करऽ चाहे छी तऽ राजवंश क्षत्रिय के कन्या के नोत देबाक चाही। यदि धन के लाभ चाहे छी तऽ वैश्य जाति और शूद्र जाति के बेटी के कन्या के पूजा करबाक चाही। ब्राह्मणेर ब्रह्मजा पूज्या, ब्राह्मण ब्राह्मणे वर्ण में उत्पन्न बेटी के नोत दैत। ब्राह्मण अपने स्वजाति के जे छथिन बेटी, तिनका निमंत्रण देबाक चाही। क्षत्रिय के हुनका ब्राह्मणों के बेटी के नोत दै के अधिकार छनि और क्षत्रिय के सेहो। वैश्य के ब्राह्मण क्षत्रिय वैश्य तीनू वर्ण के जे छै से बेटी के निमंत्रण दै के अधिकार छनि। शूद्र के, शूद्र के चारू वर्ण के बेटी के नोत दै के अधिकार छै, अधिकार छै। ब्राह्मणों के बेटी के नोत देथिन, क्षत्रियो के, वैश्यो के, और अपन जाति में तऽ देबाके चाही। एहि तरह महाराज यदि व्यक्ति करै छथि तऽ हुनका विशेष फल के प्राप्ति होइ छनि। अगर 9 रात्रि 9 दिन हुनका व्रत नहि कयल हेतनि तखन केना हेतै, सामर्थ्य नहि हेतै। तऽ कहलखिन अगर 9 रात्रि 9 नवरात्रि में 9 दिन अगर पूजा नहि कयल हुए, 9 दिन व्रत नहीं कैल हुए, तो केवल अष्टमी के व्रत कैला से 9 दिन का पुण्य प्राप्त हो जाए। एके दिन व्रत करू, एके दिन में अहाँके पूरा 9 दिन का पुण्य प्राप्त हो जाए। अष्टम्याम च विशेषेण कर्तव्यम पूजनम सदा। तो कहलखिन अष्टमी तिथि के व्रत केला से किया भऽ जेतै? तो कहलखिन जखन दक्ष महाराज के अभिमान भऽ गेलै तऽ दक्ष प्रजापति के यज्ञ विध्वंस करे के लेल भगवती जगदम्बा देह के त्याग कऽ देलखिन। महादेव को क्रोध भेलनि तऽ जटा के तोड़ि के वीरभद्र और चंडी के प्रकट केलखिन। ओ जे चंडी प्रकट भेलखिन भद्रकाली, तो हुनका संगे करोड़ों जोगनी वह तिथि के प्रकट भेलखिन। भद्रकाली के प्राकट्य कहिया भेल छनि? अष्टमी तिथि के। ताहि दुआरे अष्टमी तिथि के विशेष महत्व छै महाराज। प्रादुर्भूता महाघोरा योगिनी कोटि भी सह, करोड़ों जोगनी लऽ कऽ प्रकट भेल रहथिन, तैं अष्टमी करबाक छै। और नहीं तऽ केवल सप्तमी अष्टमी और नवमी के केलासँ नवरात्रि के फल के प्राप्ति भऽ जाइ छै महाराज। पूजा भीष्य होमेश कुमारी पूजन तथा संपूर्णम तद्व्रतम प्रोक्तम विप्राणाम चैव भोजने। तऽ पूजा करबाक चाही, हवन करबाक चाही, कुमारी पूजन और ब्राह्मण भोजन करेला के बाद नवरात्रि के व्रत के जे छै से पूर्णता मानल जाइ छै महाराज। एहि धरती पर जतेक व्रत छै तऽ ओहिमे श्रेष्ठ व्रत नवरात्रि के व्रत के कहल गेलनि हँ। विद्या धन पुत्र कोनो भी कामना यदि अहाँके प्राप्ति करबाक अइ तऽ नवरात्रि में व्रत कऽ लिअ। एहि व्रत के अनुष्ठान कयलासँ विद्या प्राप्ति के कामना करे करे वाला के विद्या के प्राप्ति, राज्य के प्राप्ति करे वाला के राज्य के प्राप्ति, जे कामना है से कामना के पूर्ति भऽ जेतै महाराज। एहि दुनिया में यदि अहाँ ककरो देख रहल छियै जे ओ दुखी है तऽ बुझियौ ओ पूर्व जन्म में भगवती के पूजा नहि केने छथि और नवरात्रि के व्रत नहीं केने छथि, ताहि दुआरे जीवन में हुनका दुख छनि, कष्ट छनि। ताहि दुआरे बुझि लेबाक चाही। रक्त चंदन सम्मिश्रे कोमले बिल्लुपत्र के, जे व्यक्ति एहि संसार में लाल चंदन से, लाल चंदन से मिश्रित, लाल चंदन से अंकित बेलपत्र भगवती के चढ़बै छै, कहलखिन ओ महाराज राजा होइ छै। बेलपत्र पर में लाल चंदन से भगवती के नाम लिख दियौ अथवा लाल चानन लगा दियौ, एना रक्त चंदन जकरा कहै छै, और भगवती के अर्पण करू। भवानी पूजिता ये न सौ भवे नृपति छितो, ओ राजा के पद के प्राप्ति करै छै। तऽ जिनकर आराधना ब्रह्मा विष्णु महेश करै छथिन और हम अहाँ नहि करै छी तऽ दुर्भाग्य। एहि जगतके उत्पन्न करै छथि ब्रह्मा जी हुनके कृपासँ, पालन करै छथि विष्णु हुनके कृपासँ, और संहार करै छथि हुनके कृपासँ। एहि जगतमे के एहन अइ जे हुनकर आराधना नहि करऽ चाहत? के एहन महापापी हैत जे भगवती जगदम्बा के पूजा पाठ नहीं करत, हुनकर ध्यान नहीं करत? अयोध्या में कौशल देश में एकटा ब्राह्मण रहे, एकटा वैश्य रहे, सुशील नाम के वैश्य। हुनका बहुत रास संतान रहे, लेकिन धनक अभाव में बेचारा के बड़ गरीबी रहे। एतऽ तक कि भोजन केना करता सेहो दिक्कत रहे, बेटी के केना बियाह करेते सोहो महाराज हुनका बड़ा दिक्कत रहे। जे कि ओ प्रत्येक दिन देवता पितर अतिथि के पूजा करै छलै तखने भोजन करै छलै, लेकिन तैयो हुनकर कष्ट दूर नहीं भेलै। एक दिन एकटा महाब्राह्मण भेट गेलखिन, बड़ा शांत चित्त स्वरूप रहन, सुंदर स्वरूप रहन। हुनका देख के प्रश्न केलखिन, हमर जी गरीबी है से केना नष्ट हैत से हमरा कहू। कथम दारिद्र्यणा सहस्यात इति मे निश्चयेन वे। हमर दरिद्रता केना दूर हैत से हमरा कहू। हम बड़ा गरीब छी, हमर पुत्र पुत्री भूख से कनित रहिए भोजन के लिए, लेकिन हम दऽ नहीं पाबी छी। एतऽ तक कि हम अपन बच्चा के बेटा के घर से निकालि देलियै, ओ ततेक तंग केलक, कानऽ लागल खेनाइ के लेल। हम कहलियै जो जतऽ भेटतो से जो तू, निकालि देलियै। हमर बेटी बियाह करै योग्य भऽ गेलै, लेकिन हमरा सामर्थ्य नहि अछि हम ओकर विवाह करब। 10 वर्ष से अधिक भऽ गेल छै, कन्यादान के समय बीत रहल है। कन्यादान के पहिले समय होइ छलै, असमय में कन्यादान नहि होइ छलै। उत्तम समय देल गेलै 12 वर्ष, 13 वर्ष, 14 वर्ष, इएह छलै कन्यादान के समय। 14 वर्ष के बाद कन्यादान के समय नहीं छी, प्रायश्चित लगे छी। तऽ भले महाराज नियम कानून हमर अहाँके महत्वाकांक्षा बढ़ि गेलै, हम अपना हिसाब से चलै छी, लेकिन अहाँ सोचियो जखन समय पर विवाह दान होइ छलै, समय पर उपनयन होइ छलै, समय पर मूड़न होइ छलै, तऽ समाजके गतिविधि सुन्दर रहे। आइ जे नाना तरहक कुकर्म, अपकर्म और षड्यंत्र अहाँ देख रहल छी, चारू दिस अहाँके अमंगल देखाइ पड़ि रहल है। किया? कियाकि समय पर कोनो बात नहि होइ छै। ताहि दुआरे मन जावे व्यक्ति के चंचल हेतै ओहिसँ पहिले मन के बंधन में बान्हि देल जाइ छै। धर्म बान्है छै, धर्म ओ बंधन छियै जे धर्म बंधन में बन्हला से व्यक्ति के उद्धार भऽ जाइ छै। आब हेतै 30 32 35 40 वर्ष में जाके बियाहे हेतै, तऽ मन तऽ चंचल छियै। 12 वर्षादारभ्य 20 वर्ष पर्यंतम कौमारावस्था भवति। 12 वर्ष के बाद कुमार अवस्था प्रारंभ भऽ जाइ छै, जवानी प्रारंभ भऽ जाइ छै। जवानी चंचल छै। यौवनम धन संपत्ति प्रभुत्वम अविवेकिता। जवानी सेहो सिग्नल छियै, खतरा के रेड लाइट, खतरा के निशान छियै महाराज। जयनगर, जयनगरे से पानि चलै छै बाढ़ि वाला, जयनगर बैराज छै जयनगर ने फाटक, ओतऽ लिखल रहै छै रेड निशान देल रहै छै, तऽ अबै छै पेपर में जे पानी अभी खतरे के निशान से नीचे चल रही है। तऽ खतरा के निशान की छियै? 12 वर्ष और 20 वर्ष। एहि बीच में अगर व्यक्ति नहीं सुधरल तो जीवन में कहियो नहीं सुधर सके, और एहि बीच में अगर केओ बिगड़ गए तो कहियो सुधर नहीं सके। 12 वर्षादारभ्य 20 वर्ष पर्यंत, 12 से 20 बड़ा एहि बीच में की कयल जाइ छलै हैं, तो सबटा संस्कार यह बीच में भऽ जाइ छलै। हमर प्रपितामह 3 विषय से आचार्य केलथि। आब अहाँ सोचियो 40 वर्षक भीतर ओ चलियो गेलखिन, गत कऽ गेलखिन, 3 विषय से आचार्यो कऽ लेलखिन, 3टा बेटी एकटा बेटो भऽ गेलै, बाबा भेलखिन। बाबा के बहिन एखन जीविते छथिन, 92 93 वर्षक छथिन। अहाँ सोचू 3टा बेटी भेलनि, एकटा बेटा भेलनि, 3 विषय से आचार्य केलखिन। अंग्रेजक समय में हुनका संस्कृत स्कूल में, संस्कृत पाठशाला में हुनका नियुक्ति तक भऽ गेलनि। 6 वर्ष अध्ययन अध्यापन तक केलखिन ओ। ई भागवत कथा जाहिमे हमसब जाइ छी, से हुनके भागवत कथा, हुनके सबटा शास्त्र पुराण राखल रहनि घर। तऽ अहाँ सोचियौ जे हुनकर विवाह कई समय में भेल हेतनि, कते अवस्था में भेल हेतनि, कि ओ नहि पढ़लखिन, ओ विद्वान नहि भेलखिन, ओ समाज में हुनकर प्रतिष्ठा नहि भेलनि। हमर अहाँके मानसिकता भऽ गेलै कि बियाह दान भऽ जायत तऽ पढ़ले नहि हैत। बुद्धि लम्पट भऽ गेलै, ताहि दुआरे बुद्धि जकर लम्पट भऽ जाइ छै ओकरा बियाहके बाद नहि पढ़ल अछि। हमरा सबके तऽ पी एच डी बियाहके बादे कऽ रहल छी। 2018 मे विवाह भेल आओर पी एच डी हमसब 2022 मे स्टार्ट केलहुँ पी एच डी क्लास। पढ़ाइ किया नहि हेतै महाराज? भागवत कथा तऽ ओहिके बादे कऽ रहल छी। अहाँ यदि चाहबै, अपन लक्ष्य टारगेट यदि व्यक्ति स्थापित कऽ लेतै जे हमरा जीवनमे करबाक है, तऽ जीवनके केहनो कठिनाई हो तऽ व्यक्ति ओ कठिनाईके पार कऽ कऽ पार कऽ कऽ लक्ष्यके प्राप्ति करतै कि नहि करतै से। अब एहि लेल अहाँ अपन परिस्थितिके लेल अपन बच्चाके समय पर संस्कार नहि देबै। आइ पाइ नहि है तऽ काल्हि की हेतै? काल्हि कतहुसँ खसतै, आ काल्हि यदि कतहुसँ खसतै तऽ महगाई बढ़तै। आइ यदि अहाँ छोड़ि रहल छी, नहि, एहि साल हम अपन बेटाके उपनयन नहि करब, फेर तऽ महगे नहि हेतै भाय। दिन प्रतिदिन तऽ महगाई बढ़बे करतै ने, कि नहि बढ़तै से हमरा? आन काज सबटा कऽ रहल छी, घर बना रहल छी, खेनाइ खा रहल छी, मेंटेन कऽ रहल छी, लेकिन समय पर संस्कार नहि देबै बच्चाके। समय पर संस्कार देबाक चाही। समय पर संस्कार नहि दैके कारण गामे गामे स्थिति भऽ गेल छै महाराज, मंगलम नाम दृश्यते। ताहि दुआरे हे ब्राह्मण देवता, तेन सोचामि विप्रेन्द्र सर्वज्ञोसि दयानिधे, हमरा कोनो उपाय कहू जाहिसँ हमर परिवार सुखी भऽ जाय। कुल के रक्षा गप देलासँ नहि होइ छै। परिवार के भरण पोषण नीक नीक गप देलासँ नहि, चुटकुला देलासँ नहि। परिवार के भरण पोषण अर्थ से होइ छै। कुलम वृत्तेन रक्षते। विदुर जी महाराज कहै छथिन, सत्येन रक्षते धर्मो विद्या योगेन रक्षते मृजया रक्षते रूपम कुलम वृत्तेन रक्षते। अहाँ जे सुनलिए हैं और एकरा यदि अहाँ अभ्यास नहि करबै तऽ सब बाउंसर जकाँ निकलि जायत। अखन सुनलिए हैं आ काल्हि खना केओ पूछि दिया जे काल्हि की सुनने छलिए, ककरो नहि ध्यान रहतै। लेकिन रातिमे जाके यदि एकरा रिपीट करबै, मोनमे सोचबै हम की सुनलिए, की सुनलिए, की सुनलिए, सबटा याद आबि जायत। आ यदि भोरे ककरो सुना देबै, अहूँ काल्हि खना हम ई सुनने रही, ओ आओर पक्का भऽ जेतै। इएह ने अभ्यास छियै। विद्यार्थीके होमवर्क देल जाइ छै और अहाँ कहै छियै ने, स्कूलमे की देलको टास्क, निकालि कऽ पढ़तै। अहूँ ताहि दुआरे टास्क फेरसँ रिपीट करियौ। तो सत्येन रक्षते धर्मो, सत्य से धर्म की रक्षा होती है, अभ्यास से विद्या की रक्षा होती है, स्वच्छता से रूप की रक्षा होती है। आ स्नान नहीं करबे, मुंह पर पानि नहीं मारबे, पवित्र नहीं हेबे, अहाँके फेर चेहरा नहीं बढ़िया लगे। अंतिम देलखिन, धन से कुल की रक्षा होती है। ताहि दुआरे धनो चाही समय पर में परिवार के मेंटेन करे के लेल। ई जखन कहलखिन तऽ ब्राह्मण देवता प्रसन्न भऽ कहलखिन, हे वैश्य, यदि अहाँके हमरा पर विश्वास है, नवरात्र व्रतम शुभम, अहाँ नवरात्रिके व्रत करू, भगवती जगदम्बा के आराधना करू, अहाँके सब मनवांछित फल के प्राप्ति भऽ जायत। पूजनम भगवत्याश्च हवनम भोजनम तथा वेद पारायणम शक्ति जप होमादिकम तथा। भगवती के पूजा करू, हवन करू, ब्राह्मण भोजन करो, वेद पाठ करो और हुनकर मंत्र के जप और हवन करू प्रेम से, अहाँके काज अवश्य सिद्ध भऽ जायत। कियाकि ए तस्माद परम किंचिद व्रतम नास्ति धरातले नवरात्र भिदम वैश्य पावनम सुखदम तथा। एहि जगत में नवरात्रि के व्रत से श्रेष्ठ व्रत नहीं छै। एकरा बड़ा प्रेम से अहाँ करू, यहाँ के सब चीज के प्राप्ति करा देत। हे वैश्य सुशील, राजा राम जी के जखन पत्नी जानकी जी के हरण भऽ गेल रहे, रावण के द्वारा जानकी जी के हरण भेलनि और महाराज वो बड़ा कष्ट में रहे जंगल में। एक तो अयोध्या से चलि गेलै, सुख से वंचित भऽ गेलै। अब पत्नी जानकी जी हुनकर वियोग में कानैत रहे तऽ देवर्षि नारद जी हुनका नवरात्रि के व्रत के विधान कहलखिन और जखन ओ नवरात्रि व्रत के विधान केलनि तखने रावण पर विजय प्राप्त कयल भेलै। वएह प्रसन्नता में लोग दशहरा मनबै छै ने, रावण के पुतला के जरायल छै। होइ छनि भगवतीके पूजा। राम अबै छथिन बाण मारैके लेल रावण कुंभकर्ण के। किया? कियाकि जखन महाराज विजय प्राप्त केलखिन तखने रावण के दशमी तिथि के रावण के मौत भेलै। दशमी तिथि के रावण के मृत्यु भेलनि, ताहि दुआरे ओ प्रतीक रूप में जरायल जाइ छै। राम जखन अयोध्या एलखिन तऽ दीपावली मनायल गेलै, तऽ दीपावली मनाबऽ लगलै। एहि तरहे अहूँ करू। तो महाराज ओहि ब्राह्मण के गुरु बना कऽ हुनकासँ मंत्र लेलथि और भगवती के मंत्र के जप केनाइ प्रारंभ केलथि, नवरात्रि के व्रत केलथि और जे सामर्थ्य रहनि ताहिके अनुसारे ओ महाराज 9 साल तक अनुष्ठान केलखिन। नौयम वर्ष के अंतिम महाअष्टमी के राति में भगवती जगदम्बा हुनका प्रत्यक्ष दर्शन देलखिन। 9 साल व्रत कऽ लियौ विधान पूर्वक तो भगवती दर्शन दऽ देते। 9 साल व्रत, महाअष्टमी के राति में दर्शन दिलखिन। अर्धरात्रे तु संजाते प्रत्यक्षम दर्शनम ददो नाना वर प्रदाने कृत कृत्यम चकारदम। और ओकरा सबटा मनवांछित फल के प्राप्ति करा दिलखिन महाराज। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बोली प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय हो। जिस दिन मैया जी तेरा दर्शन होगा उस दिन सफल मेरा जीवन होगा। जिस दिन मैया जी तेरा दर्शन होगा उस दिन मैया सफल होगा। जिस दिन मैया जी तेरा दर्शन होगा उस दिन सफल मेरा जीवन होगा। जिस दिन मैया जी तेरा दर्शन होगा उस दिन सफल मेरा जीवन होगा। उस दिन सफल मेरा जीवन होगा। जिस दिन मैया जी तेरा दर्शन होगा उस दिन सफल मेरा जीवन होगा। उस दिन सफल मेरा जीवन होगा। उस दिन सफल मेरा जीवन होगा। बोले प्रेम से जगत जननी जगदम्बा की। तेरा मेरा रिश्ता मैया बहुत है पुराना। तेरा मेरा रिश्ता मैया बहुत है पुराना। मुझको शेर वाली मैया भूल न जाना। मुझको शेर वाली मैया भूल न जाना। मुझको शेरों वाली मैया भूल न जाना। मुझको मुझको शेर वाली मैया भूल न जाना। ध्यान तेरा अब निस दिन होगा। ध्यान तेरा अब किस दिन होगा। उस दिन सफल मेरा जीवन होगा। उस दिन सफल मेरा जीवन होगा। जिस दिन मैया जी तेरा दर्शन होगा उस दिन सफल मेरा जीवन होगा। जिस दिन मैया जी तेरा दर्शन होगा उस दिन सफल मेरा जीवन होगा। राधे। जाकर। अपने मन के मंदिर में मैं तुझको बिठाऊंगा, अपने मन के मंदिर में मैं तुझको बिठाऊंगा। भाव भरे उपहार तेरे चरणों में चढ़ाऊंगा, भाव भरे उपहार तेरे चरणों में चढ़ाऊंगा। भाव भरे उपहार तेरे चरणों में चढ़ाऊंगा, भाव भरे उपहार तेरे चरणों में चढ़ाऊंगा। असुवन की धारा से बंधन होगा, असुवन की धारा से बंधन होगा। उस दिन सफल मेरा जीवन होगा, उस दिन सफल मेरा जीवन होगा। उस दिन सफल मेरा जीवन होगा। उस दिन सफल मेरा जीवन होगा। अंतिम निवेदन साधक करीश दिन भगवती से, जैसे भी रखोगे मैया मुझको मंजूर है, जैसे भी रखोगे मैया मुझको मंजूर है। जैसे भी रखोगे हो, जैसे भी रखोगे मैया मुझको मंजूर है, जैसे भी रखोगे मैया मुझको मंजूर है। लेकिन दृष्टि दया की मैया मुझको जरूरी है, दृष्टि दया की मैया मुझको जरूरी है। तेरी कृपा से मन दर्पण होगा, तेरी कृपा से मन दर्पण होगा। उस दिन सफल मेरा जीवन होगा, उस दिन सफल मेरा राधे जीवन होगा। जिस दिन मैया जी तेरा दर्शन होगा, उस दिन सफल मेरा जीवन होगा। जिस दिन मैया जी तेरा दर्शन होगा, उस दिन सफल मेरा जीवन होगा। ओ उस दिन सफल मेरा जीवन होगा, उस दिन सफल मेरा जीवन होगा। ओ उस दिन सफल मेरा जीवन होगा, उस दिन सफल मेरा जीवन होगा। जीवन होगा, जीवन होगा, जीवन होगा, जीवन होगा। उस दिन सफल मेरा। बोले प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय हो। जनमेजय जी महाराज प्रश्न करै छथिन, कनि हमरा ई कहू कि कथम रामेण तच्चिरणम व्रतम देव्या सुखप्रदम राज्य भ्रष्ट कथम सोथ कथम सीता हृता पुनः। हमरा ई कहू जे भगवान श्री राम कना जगत जननी जगदम्बा भगवती दुर्गा महारानी के व्रत केलथि, दुर्गा पूजा केलथि, कना हुनका वनवास भेट गेलनि और कना जानकी जी के हरण भेलनि और कना फिर जानकी जी प्राप्त भेलखिन। व्यास भगवान कहलखिन एक लेल अहाँके भगवान राम के जन्म चरित्र सुनऽ पड़त। से तऽ महाराज भगवान राम जी के संपूर्ण चरित्र के संक्षिप्त में सुनेलखिन हैं। और सब गोटे राम जी के चरित्र में प्रवेश करी। रावण का आतंक से धरती दलमलित भऽ गेलखिन। रावण विश्रवा मुनि के पुत्र छथि और रावण के छिया तो वैकुंठ में जे भगवान के जे द्वारपाल छथिन जय और विजय, उनके श्राप लग गए। रावण कुंभकर्ण वह एलखिन और उनके भाई के नाम छनि विभीषण जी, जे धर्मात्मा छै। तीनू गोटे ब्रह्मा जी से वरदान प्राप्त प्राप्त कऽ लेलखिन। रावण हम काहू के मरही न मारे। ब्रह्मा जी कहलखिन किछु तऽ कम से कम ब्रेक दियौ कि हम काहू के मरही न मारे, तऽ हम तऽ मरि जेबै, अहाँ जीविते रहबै, हमहूँ मरै छी। तऽ कहलखिन बानर मनुज जाति दुई बारे, चलू मनुख बानर के छोड़ि के। तऽ ब्रह्मा जी कहलखिन मनुख बानर किया छोड़लियै? तऽ कहलखिन मनुख बानर छै कोन जोग जोगरा, कखनो ओकरा थकुच के खा लेबै, मनुख के चिबा लेबै, बानर के चिबा लेबै, ओकरा मारे में कते काल लागल। ई दूटा कुंभकर्ण ओ महाराज ओकरा नींद का आसन मंगल के हो तो 6 महीना तक सुते, एक दिन जगे और एके दिन में भरि दुनिया के भोजन खा के फिर सुत रहे। विभीषण जी महाराज तही मांगे भगवंत पद कमल अमल अनुराग। विभीषण जी कहलखिन हमरा सीताराम जी के भक्ति चाहिए। रावण घोषणा कऽ देलखिन पूरा दुनिया में, जेहि विधि होई धर्म निर्मूला सो सब करहो वेद प्रतिकूला। असंख्य विवाह भेलनि, लाखों करोड़ों धिया पुता भऽ गेलै, समस्त राक्षसी जाति सब पूरा दुनिया में महाराज आतंक पसारऽ लगलै, धर्म कहानी हवऽ लगलै, अधर्म के वृद्धि हवऽ लगलै। चलत दसानन डोलत अवनी, धरती डगमग डगमग करै छथिन रावण का आतंक से। देवता सब भयभीत भऽ के भगवान के शरण में गेलखिन। धरती माता गाय के रूप बना के गेलखिन भगवान के शरण। भगवान के पुकार केलखिन, जय जय सुर नायक जन सुखदायक प्रणत पाल भगवंता, तो द्विज हितकारी जय असुरारी, सिंधु सुता प्रिय पालन सुर धरणी अद्भुत करनी, मरम न जाने कोई, जो सहज कृपाला दीन दया करऊं अनुग्रह सोई। जय जय अविनाशी सब घटवासी, व्यापक परमानंदा, अविगत गोतीतम चरित पुनीतम, माया रहित मुकुंद, जयति सच्चिदानंदा, जयति सच्चिदानंद। सब गोटे जाके पुकार केलखिन तऽ महामाया कहलखिन चिंता नहीं करू। जगत जननी जगदम्बा कहलखिन ए भगवान नारायण राम रूप में ए धरती पर अहाँ सब उद्धार करे ले जा रहल छथि। इमर महाराज मनु जी महाराज पूर्व जन्म तपस्या केने छथि और मनु जी के पत्नी शत्रुपा जी नैमिषारण्य में जाकर हजारों वर्ष तक तपस्या केलथि। भगवान दर्शन दिलखिन तऽ कहलखिन अहीं सनक पुत्र हुए। तो वह मनु जी महाराज दशरथ जी बनि केलथि और शत्रुपा मैया कौशल्या बनि गेलखिन। राजा दशरथ श्रीमान अयोध्याधिपति पुरा, सूर्य वंश धरश्चासीद देव ब्राह्मण पूजक। राजा दशरथ जी महान धर्मात्मा छथि, सूर्य वंशक श्रेष्ठ राजा छथि और महाराज ओ सदैव देवता और ब्राह्मण को पूजा करै छथि। कम्ब रामायण में दिलखिन है जे भारत वर्ष के कहीं संपूर्ण विश्व में कोनो एहन ब्राह्मण नहीं हेता ओहि समय में जिनका हाथ में डायरेक्ट दान नहीं देने हथिन। एहन दानी रहे दशरथ जी, हरेक ब्राह्मण के हाथ में दान। एकटा होइ छै ओ दान दऽ दहक, एकटा होइ छै आ कऽ दियौ। हमरा समय नहि, छुट्टी नहि अहाँ कऽ देबै हमरा साथे। एकटा होइ छै हम अपना हाथसँ करब, हस्तोतक दानके बेसी महत्व छै, हम अपना हाथसँ देबै। अपना हाथसँ दशरथ जी सम्पूर्ण धरतीके कोनो एहन ब्राह्मण नहि हेता जिनका दान नहि देने रहथिन। आब सोचियौ केहन धर्मात्मा छलखिन। 60,000 वर्ष बीत गेलनि, संतान के मुँह नहि देखलखिन। 60,000 वर्षक उर्दा भऽ गेलनि। कते उर्दा भेलनि? कते उर्दा? खा पी के आयल छियै ने सर, शंका आबैत रहैए। अतेमे अखन आमक सीजन छै, करकरा के दियौ, गाड़ि दियौ 2 बाटी, ओहिमे रोटी दऽ दियौ, बस। अखन तऽ सबटा ताकत आम पर छै, पूरा जोड़े लोग आम पर, सब्जी तब्जी पर जोर नहीं, आम पर पूरा। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हाँ, हमरो सबके वजन बढ़ि गेल है। असे मात्र 2-3 में चिचरी जे हासिल हो दिया। दशरथ जी महाराज गोरदा 60,000 वर्षक भऽ गेलनि, लेकिन जखन संतान नहि भेलनि तऽ बड़ा चिंतित भेलखिन हैं। एक बार भूपति मन माही, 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 भय गलानी मोरे सुत नाही, भय गलानी मोरे सुत नाही। गुरु गृह गया तुरत मही पाला, गुरु गृह गया तुरत मही पाला, चरण लागी कर विनय विशाला, चरण लागी कर विनय विशाला। निज सुख दुख सब गुरहि सुनायो, निज सुख दुख सब गुरु ही सुनायो, निज दुख सुख सब गुरहि सुनायो, निज दुख सुख सब गुरु ही सुनायो। तब वशिष्ठ बहु विधि समुझायो, वशिष्ठ विधि समझायो। धरहु धीर होई है सुत चारी, धरहु धीर होई है सुत चारी, धरहु धीर होई है सुत चारी, धरहु धीर होई है सुत चारी। त्रिभुवन विदित भगत भयहारी, त्रिभुवन विदित भगत भयहारी। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा। एक बार भूपति मन माही, एक बार भूपति मन माही, एक बार भूपति मन माही, एक बार भूपति मन माही। दशरथ जी महाराज के एक बेर बड़ा मन में कष्ट भेलनि, देखियो एतेक अवस्था भऽ गेल, बूढ़ भऽ गेलहुँ और अखन तक संतान नहीं, तो संतान एहि लेल नहि जे हमरा संतान नहीं, राजगद्दी के बारिश तो चाही, सूर्य वंश के हे प्रजा के पालन करे वाला तो क्यों चाही, भारत देश के चलबे वाला तो क्यों चाही। एहि दुखी से बड़ा संतप्त भेलथि, अपना गुरु के शरण में जाके गुरु से निवेदन केलखिन। गुरुजी वशिष्ठ जी महाराज लग गेलखिन, कुलगुरु छथिन। हे गुरुजी, हमर दीन दुनिया हिना रहते, निज सुख दुख सब गुरहि सुनायो। वशिष्ठ जी महाराज कहलखिन हाँ चिंता नहीं करी, धीरज राखू, एतेक दिन धीरज रखलहुँ तो कनी दिन और राखू। धरहु धीर होई हैं सुत चारी, एकटा नहीं 4टा बेटा अहाँके, 4टा पुत्र के भाग्य अहाँके, भाग्य रेखा में 4 गो पुत्र छथि। केना हेतै सरकार, लिखले टा से हेतै कि किछु करैयो पड़तै। कहलखिन हाँ एकर उपाय श्रृंगी नाम के जे ऋषि छथि जे अहाँके जमाय हेता। दशरथ जी महाराज के एहिसँ पहिले एकटा पुत्री भऽ चुकल छथिन जिनकर नाम छनि शांता। कौशल्या के बेटी रहथिन शांता, जे महाराज रोमपाद के दऽ देने रहथिन। दुनू मित्र में बाजी लागल रहे, हमरा नहि हैत तऽ अहाँ दऽ देब, अहाँके नहि हैत हम अपन वाला दऽ देब। तऽ पहिले दशरथे जी के बेटी भेलनि शांता, हुनका भेबे नहि केलनि, तऽ शर्त के अनुसार अपन बच्चा दऽ देलखिन। और ओहि शांता के नगर में महाराज अकाल पड़ि गेलै। महाराज रोमपाद के नगर में विद्वान सब कहलखिन अगर श्रृंगी ऋषि पैर दऽ देतै तऽ वर्षा हेबऽ लगतै। महात्मा के चरण पड़ला से समय बदलि जाइ छै। तो जाकि ओ एलखिन ओहि नगर में तो झमाझम बरखा, जे 100 वर्ष 50 वर्ष की 20 वर्ष वर्षा नहीं होइत रहे से वर्षा होबऽ लगलै। तो खुश भऽ कऽ अपन बेटी से बियाह करा देलखिन। अहाँके जमाय सेहो छियै, हुनका बजायल जाय अपने जो। दशरथ जी गेलथि, श्रृंगी ऋषि के जाके निमंत्रण देलखिन। श्रृंगी ऋषि एलखिन तो पहले अश्वमेध यज्ञ करेलखिन महाराज, और अश्वमेध यज्ञ के पश्चात पुत्रेष्टि यज्ञ के संकल्प करेलखिन। भगति सहित मुनि आहुति दीन है, प्रगटे अग्नि चरु कर लीन है। जाके आहुति देल गेले, अग्नि में जे स्वाहाकार होइ छै आहुति देल जाइ छै। आहुति मने कौर, हम अहाँ जे प्रदान करै छनि अग्नि देवता के, जेना सामने वाला व्यक्ति के कौर, सामने में जे केओ अहाँके बच्चा बैसत तऽ केना खुएबै अहाँ? सामने वाला व्यक्ति जे कहत कनि खुआ दे हमरा, तऽ केना खुएबै? एना उठा के खुएबै कौर? तऽ ठीक तहिना कौर उठा के अग्नि देवता के देल जाइ छै। ई नहि जे ले, से नहि। किछु व्यक्ति अपन चाहे जे कतेक जल्दी हवन कर्म में छीट छाटि के अपन विदा भऽ जाय, एहनो एहनो जजमान सब रहै छथिन। लिअ, एना के नहि दियौ, एना के नहि खुआयल जेतै ककरो। सामने वाला के खुएबै तऽ प्रेम से खुआबऽ पड़त। ठीक तऽ एना अग्नि नारायण भगवान के प्रेम से आहुति दियौ, एना के उठो कर और कर। तो भगति सहित, भगति मने प्रेम सहित मुनि आहुति दीन है। अब प्रगटे अग्नि, अग्नि देवता, अग्नि देवता प्रगट भेलखिन, चरू करिलिन है, खीर लऽ कऽ प्रगट भेलखिन, ओहिना नहि प्रगट भेलखिन। बोले प्रेम से अग्नि नारायण भगवान की तस्मय लऽ कऽ खीर लऽ कऽ प्रगट भेलखिन। ओकरा 3 भाग कयल गेलै, एक भाग कौशल्या महारानी, एक भाग कैकेयी महारानी के, और एक भाग जे बचलै तकरा फेर 2 भाग कऽ के सुमित्रा महारानी के देल गेलै। और एहि तरह चत्वारो जगिरे तस्य पुत्रा लोकेषु विस्तृता। ई जे चारू भाग जे प्रदान कयल गेलै तऽ एहि विधि गर्भ सहित सब नारी गर्भवती भऽ गेलखिन। और भगवान 4 अंश में महामाया का आदेश से, जगदम्बा का आदेश से भगवान 4 रूप में माँ के कोख में आबि कऽ विराजमान भऽ गेलखिन। रामचरित मानस में बड़ा सुंदर पाती छै, जा दिन ते हरि गर्भ ही आए, जा दिन ते हरि गर्भ ही आए, जा दिन ते हरि गर्भ ही आए, जा दिन ते हरि गर्भ ही आए। सकल लोक सुख संपत्ति छाए, सकल लोक सुख संपत्ति छाए, जा दिन ते हरि गर्भ ही आए, जा दिन ते हरि गर्भ ही आए। नौमी तिथि मधु मास पुनीता, नवमी तिथि मधु मास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता। नवमी तिथि मधु मास पुनीता, नवमी तिथि मधु मास पुनीता। मध्य दिवस अति शीत न घामा। मध्य दिवस अति शीत न घामा। पावन काल लोक विश्रामा। पावन काले लोक विश्रामा। नवमी तिथि मधु मास पुनीता। नवमी तिथि मधु मास पुनीता। जा दिन ते हरि गर्भहि आए, सकल लोक सुख संपत्ति छाए। भगवान जे दिन समाक कोख में एलखिन, पूरा विश्व महाराज आनंदित भऽ गेल, आह्लादित भऽ गेल, प्रफुल्लित भऽ गेलै महाराज। भगवान आबि गेलखिन गर्भमे, माँ सबके मन गदगद लागि रहल छनि। धीरे धीरे गर्भ बढ़लखिन, समय आबि गेलै। नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरि प्रीता। चैत के महीना आबि गेलै, शुक्ल पक्ष इजोरिया पक्ष आबि गेलै, नवमी तिथि आबि गेलै, कर्क लग्न आबि गेलै, पुष्य नक्षत्र आबि गेलै, मंगल दिन आबि गेलै। और ओहि दिन भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। भय महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। लोचन अभिरामा तन घन श्यामा, निज आयुध भुज चारी। भूषण बन माला नयन विशाला, शोभा सिंधु खरारी। अह दुई कर जोरी स्तुति तोरी, ते विधि करो अनंत। माया गुण ज्ञानातीत अमाया, वेद पुराण बनता। करुणा सुख सागर सब गुण आगर, जिह गावई श्रुति संता। सो मम हित लागी जन अनुरागी, भयउ प्रगट श्री कंता। ब्रह्मांड निकाया निर्मित माया, रोम रोम प्रतिवेद तेरी। मम उर सोबासे उपहासी, सुनत धीर मति थिर न रहे। उपजा जब ज्ञाना प्रभु मुस्काना, चरित बहुत विध के चरे। हरि कथा सुहाए मात बुझाई, यही प्रकार सुत प्रेम रहे। माता पुनि बोली सोमति डोली, तजहु तात यह रूपा। लीले शिशु लीला अति प्रिय सीला, यह सुख परम अनूपा। सुनि बचन सुजाना रोदन ठाना, होई बालक सुर भूपा। यह चरित जगावही हरि पद पावही, दिन परहि भव कूपा। तेन परहि भव कूपा, तेन परहि भव कूपा। विप्रधेनु सुर संत हिता, लीन मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। बोलो भय सब संतन की जय हो। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। हा कौशल्या हितकारी, हा कौशल्या हितकारी, कौशल्या हितकारी, हा कौशल्या हितकारी, हा कौशल्या हितकारी, कौशल्या हितकारी, कौशल्या हितकारी। बोले प्रेम से बद बिहारी सरकार की जय हो। सुर समूह विनती करी पहुँचे निज निज धाम। जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। जगत के स्वामी राजा राघवेंद्र सरकार के प्राकट्य भऽ गेलनि। समस्त देवता सब आबि कऽ स्तुति केलखिन हँ। पुष्पक विमान पर बैस कऽ देवता सब पुष्प के बारिश कऽ रहल छै, स्वागत केलखिन हँ। स्तुति करही नागमुनि देवा बहुविधि लाभहि निज निज सेवा। अनेक प्रकार के सेवार्थ वस्तु लऽ के एलखिन, भगवान के निशावरी प्रदान केलखिन। सब गेलखिन, भगवान प्रकट भेलखिन कौशल्या मैया के गर्भगृह में, कैकेयी मैया के गर्भगृह में और इमर सुमित्रा मैया के गर्भगृह में। चत्वारो जगिरे तस्य पुत्रालोकेषु विश्रुता। विश्व विख्यात चारिटा पुत्र के उत्पन्न केलथि, राम लक्ष्मण शत्रुघ्न भरतश्चेति नामतः। वशिष्ठ जी महाराज चारू गोटे के नामकरण केलखिन। आब तऽ महाराज अयोध्या में हल्ला भऽ गेलै, सब दौड़ दौड़ के दशरथ जी महाराज के द्वार पर जाके बधैया मंगे छथिन। प्यारे रघुरैया चलो री सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो री सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो री सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो रे सखी देख आवे। घर घर बंधन बार पताका बरणी न जाए निकैया, घर घर बंधन बार पताका बरणी न जाए निकैया। पुर नर नारी मगन होई गावे, पुर नर नारी मगन होई गावे, घर घर बजत बधैया चलो री सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो रे सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो रे सखी देख आवे। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सुंदर चारों भैया, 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 कौशल्या कैकेयी सुमित्रा, कौशल्या कैकेयी सुमित्रा, पुनि पुनि लेत बलैया चलो री सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो रे सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो री सखी देख आवे। बोलिए प्रेम से बिहारी सरकार की। सुर नर मुनि जयकार करत हैं बरसत सुमन निकैया, सुर नर मुनि जयकार करत हैं बरसत सुमन भैया, सुर नर मुनि जयकार करत हैं बरसत सुमन निकैया, सुर नर मुनि जयकार करत हैं बरसत सुमन भैया, श्री दशरथ जी के आंगन में, श्री दशरथ जी के आंगन में नाचे मस्त गवैया चलो री सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो रे सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो रे सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो रे सखी देख आवे, प्यारे रघुरैया, ओ प्यारे रघुरैया, प्यारे रघुरैया, प्यारे रघुरैया, प्यारे रघुरैया, चलो री सखी देख प्यारे रे प्यारे रघुरैया चलो री सखी देख आवे, प्यारे रघुरैया चलो रे सखी देख प्यारे रघुरैया चलो रे सखी प्यारे रघुरैया चलो रे सखी देख आवे प्यारे रघुरैया चलो रे सखी देख आवे प्यारे रघुरैया चलो रे सखी। सब दौड़ रहल छै, आनंद के महाराज वर्षा भऽ रहल छै। सर्वसदान दिन सब काहू, अजहि पावा राखा नहीं ताहू। सब दौड़ रहल छै, कियाकि जन्म जन्मांतर के मन आस जे लागल रहे आइ विधाता पूर कऽ देलखिन। तऽ नांदी मुख श्राद्ध करी जात कर्म सब कीन, हाटक धेनु बसन मनी नृप भी प्रण कह दी। दशरथ जी महाराज जात कर्म संस्कार केलखिन, वशिष्ठ जी महाराज के आगमन भेलनि। अनुपम बालक देखन जाई, रूप राशि गुण सकही कही सकही सिराई। अद्भुत बालक छथिन, नाम राखल गेलै ज्येष्ठम रामम महात्मानम भरतम कैकेयी सुतम। कौशल्यानंदन के नाम राम राखल गेलै, कैकेयी नंदन के नाम भरत राखल गेलै, और लक्ष्मणम शत्रुघ्नम च सुमित्रानंदन के नाम लक्ष्मण और शत्रुघ्न राखल गेलै। एहि तरह राज्ञ प्रिय करा सर्वे सदृशा गुणरूपतः, कौशल्याया सुतो राम कैकेय्या भरत स्मृतः। सुमित्रा तनयो जातो यमलो दो मनोहरो, ते जाता वे किशोराश्च धनुर्बाण धरा किल। चारू गोटे धीरे धीरे पैघ भेलखिन, बाल लीला के संपादन करैत पैघ भेलखिन। जेना जेना हमरा अहाँके घरमे बच्चा सबके जन्म होइ छनि, धीरे धीरे पैघ होइ छथि, करोट लै छथि, घुसकुनिया कटै छथि, ठेहुनिया दै छथिन, ताता थैया चलै छथि, तहिना भगवानो सब लीला केलखिन। भगवानो अहिना अध्यात्म रामायण में तऽ देलखिन, जेना भगवान कृष्ण चोरि करै छथि घरमे तहिना रामोजी केलथि। रामोजी ओहिना गौशाला में प्रवेश कऽ जाइ छथि, गोरस भंडार घरमे मटकुरी उठा के सब भाई के एकटा के दै छथिन, अपन खाइ छथि। और माँ जे एलखिन एक दिन बजै के लेल तऽ सबटा फोड़ि देलखिन एक दिस मटकुरी सब। भगवानो लीला ओहिना केलथि, हिनकर कनि देखार नहि छनि ताहि दुआरे ई पकड़ेलथि नहि। और हमर श्याम सुंदर कन्हैया पकड़ा जाइ छै, ई अपन सबटा चोरा नुका के सब काज केने छै। सूनवः कृत संस्कारा भूपते सुखवर्धका, कौशिकेन तदागत्य प्रार्थितो रघुनंदन। सबटा संस्कार से विभूषित भेलथि, समय पर मूड़न, समय पर उपनयन, समय पर गुरुकुल गेलथि, गुरुकुल जाके पढ़ि के एलथि, गुरुगृह गए पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सब पाई। और जखन एलखिन तिम्हर महाराज बक्सर के जे बाबा छै, बक्सर वाले बाबा विश्वामित्र जी महाराज के चिंता भऽ गेलै। गाधी तनय मन चिंता व्यापी, गाधी तनय मन चिंता व्यापी, हरि बिनु मरहि न निश्चर पापी, हरि बिनु मरहि न निश्चर पापी। विश्वामित्र महामुनि ज्ञानी, विश्वामित्र महामुनि ज्ञानी, बसहि विपिन शुभ आश्रम जानी, बसहि विपिन शुभ आश्रम जानी। गाधी तनय मन चिंता व्यापी, गाधी तनय मन चिंता व्यापी। विश्वामित्र जी महाराज के चिंता की चिंता भेलनि हिनका? भगत के तऽ चिंता नहि करबाक चाही। जखन रक्षक जगदम्बा छथिन, भगवान छथिन, तखन चिंता किया के? महात्मा के चिंता जगत को होइ छै। सुकेतु नामक यक्ष के पुत्री ताड़का अगस्त मुनि के श्राप से श्रापित राक्षसी भऽ गेलखिन। यक्षिणी रहथिन लेकिन राक्षसी भऽ गेलखिन। एकर आतंक छै बक्सर में। दूटा बेटा मारीच और सुबाहु 60 करोड़ सेना के फौज लऽ के ऋषि मुनि महात्मा के मारै छनि, खा लै छै। गाय के हत्या, ब्राह्मण के हत्या, ऋषि मुनि के हत्या, ढेरी लागल छै पहाड़ हड्डी के। विश्वामित्र जी महाराज यज्ञ करै छै तऽ आबि कऽ तंग करै छै। ध्यान कऽ के देखलखिन तऽ देखलखिन मौत हेतै भगवान के हाथे। राघवेंद्र सरकार भगवान जखन एथिन तखन तऽ भगवान आबि गेलखिन। तऽ विश्वामित्र जी महाराज यज्ञ के रक्षा करे के लेल दशरथ जी महाराज सबके याचना केलखिन। राघवम मख रक्षार्थम सोनुम षोडश वार्षिकम। भगवान 15 साल भऽ गेलनि, 16 वर्ष में प्रवेश कऽ गेलथि। वाल्मीकि रामायण में श्लोक छै, उन षोडश वर्षो में रामो राजीव लोचन। हे दशरथ जी, राम हमरा दऽ दिअ, राम लक्ष्मण दऽ दिअ। दशरथ जी महाराज व्याकुल भऽ गेलै, जिनका प्राप्ति करे लेते तपस्या केलहुँ, आइ हमर ओ प्राणे लऽ के चलि जेता तऽ जीव केना? मोरे सब ही सुत प्राण की नाई, राम देत नहीं बनत गुस्सा। राम कना दऽ दी हम? कह निश्चर अति घोर कठोरा, कह श्यामल मृदुघात किशोरा। कत भयानक राक्षस, कत हमर कोमल राम, खना युद्ध करते। एक बदला में दोसर चीज मांगू न महात्मा जी, यदि कही तो अयोध्या के राज्य हम दऽ देब, जहिना हरिश्चंद्र जी दिले। लेकिन राम जी नहीं लिया। वशिष्ठ जी महाराज बुझेलखिन, राम जी के जे लऽ जाइ छै ताहिमे अहाँके फायदे हैत, महात्मा के देला से घाटा नहि होइ छै। साधु ते होय न कारज हानि। अहाँ दियौन तऽ पहिले। बस दान केलखिन हँ, राम लक्ष्मण के लऽ केलखिन हँ। तऽ ताटका निहता मार्गे राक्षसी घोर दर्शना। जाकि ताटक वन में प्रवेश केलखिन, राक्षसी तारका आक्रमण केलकै तऽ एक ही बाण प्राण हरि लीना, एक ही बाण प्राण हरि लीना, एक ही बाण प्राण हरि लीना, एक ही बाण प्राण हरि लीना। दीन जानित ही निज पद दीना, दीन जानते निज पद दीना। प्रात कहा मुनि सन रघुराई, प्रात कहा मुनि सन रघुराई। निर्भय यज्ञ करहु तुम जाई, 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 ओ निर्भय यज्ञ करहु तुम जाई, निर्भय यज्ञ करहु तुम जाई। एक बाण में राक्षसी तारका के उद्धार कऽ देलखिन हँ। जे माँ के गद्दी देबाक चाही, पदवी देबाक चाही, प्रतिष्ठा, तऽ मैं जकाँ सम्मान दऽ के विदा केलखिन। भगवान अपन धाम देलखिन। बक्सर जखन पहुँचलथि सिद्ध आश्रम पर में निवेदन केलखिन, गुरुजी अपने के यज्ञ प्रारंभ करियो। राम लक्ष्मण जी धनुष बाण तैन के यज्ञ के रखबारी करे छै चारू दिस। सुबाहु मारीच के जखन भनक लगले, आक्रमण कऽ देलकनि। 60,000 सेना लेने हड्डी मांस खून फेंकऽ लगलनि यज्ञ कुंड पर में। भगवान एक बाण मारि के सुंदर टेंट लगा देलखिन, एकोटा नीचा खसबे नहि करतै, ऊपरे में रहि जेतै। से महाराज सुंदर बना देलखिन टेंट। एक बाण में सुबाहु के वध कऽ देलखिन आ दोसर बाण में मारीच के मरणासन कऽ के सीधे लंका में जाके खसा देलखिन। 60 करोड़ सेना के संहार लक्ष्मण जी कऽ देलखिन अग्निबाण से, पवन अस्त्र से, सबटा के गंगा में जाके विसर्जन कऽ देलखिन। एहि तरह यज्ञ के रक्षा केलखिन, यज्ञ पूर्ण भऽ गेलै। आब तऽ ऋषि मुनि महात्मा सब प्रसन्न भऽ के अनेक प्रकार के वरदान, विश्वामित्र जी सबटा अस्त्र शस्त्र देलखिन और अनेक प्रकार के कथा सुनेलखिन भगवान के। तऽ भगवान कथा सुनै छै, कहे विप्र यद्यपि सब जाना, सुनही राम यद्यपि सब जाना। अहाँ सबटा बुझितो छियै, अहाँके सुनलो है, तैयो कथा कीर्तन होय तो अवश्य जाय आ जाके ओतऽ गप नहि करी, प्रेम से बैस के प्रेम से कहियो राधे राधे, राधे राधे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो राम जी के सब पता छै, लेकिन राम जी तैयो सबटा सुनै छथि, कियाकि सुनला से फायदा छै। बार बार जतेक सुनबै ततेक फायदा छै, कियाकि हरेक बेर किछु ने किछु अहाँके नया चीज भेटत। एकर नाम पुराण छियै, लेकिन हरेक बेर अहाँके नया चीज ज्ञान देती। स्वादु स्वादु पदे पदे, दिने दिने नवम नवम। हरेक दिन अहाँके लागत जे हम किछु नया सुनि रहल छी, किछु नया। तऽ इधर ई पुराण नहि छै कखनो। पुराण भेलाके बादो, प्राचीन भेलाके बादो नवीन छै, सुन्दर छै, नीक छै। तऽ भगवान यज्ञ रक्षा केलखिन। यज्ञ रक्षा केलाके बाद गतास्ते मिथिलाम सर्वे राम लक्ष्मण कौशिका। विश्वामित्र जी महाराज के पत्र एलनि जनक जी महाराज के एहिठमा से। जनक जी महाराज के चिन्हलियनि? अपन सुख मिथिला के राजा जनक जी, जिनकर धिया सिया छथिन जानकी जी, उर्मिला जी, और जिनकर भाई के बेटी छथिन मांडवी श्रुतकीर्ति जी। ई 4 गो सुपुत्री छथिन। हिनकर पूर्वज के देल महादेव के धनुष राखल छनि। ओ धनुष के 5 वर्षक अवस्था में जानकी जी उठा देलखिन। 5 सालक रहथिन, खेलाइत खेलाइत गेलखिन। जे धनुष के घींचे में 5000 पहलवान के कते मेहनत होइ छलै, घाम छोड़ा दै छलै। कनी जे घींचते, जब एतऽ से घींच के कनी उम्हर देबै, जे एते दूर बहारि देलियै, फेर घींच के इम्हर देबै, इम्हर बहारि देबै। नहि नीपे वाला में घर में कोनो भारी चीज रहै छै तऽ कना घींच के लोग अपन 5000 पहलवान जकरा घींचै छलै तऽ एक तिल कनी इम्हर उम्हर होइ छलै। ओहि कठोर शिव धनुष के जानकी जी 5 वर्षक अवस्था में बायां हाथ से उठा के नीप देलखिन। जनक जी महाराज के दृष्टि पड़लनि। जानकी जी सामान्य नहीं छथिन, एहि भूमि से प्रकट छथिन जानकी जी। कतऽ से प्रकट छथिन? भूमि से, महात्मा के माध्यम से प्राकट्य भेल छनि। देवी भागवत में देलखिन आगू प्रसंग एते केना हिनकर उत्पत्ति। रावण जाइत रहथिन पुष्पक विमान पर बैस कर, एकटा वेदवती नाम के मुनि के कन्या, महात्मा के पुत्री, आश्रम में बैस के तपस्या करैत रहथिन। रावण पुष्पक विमान से उतरि गेलखिन, हुनकर केश पकड़ि लेलखिन। केश जे छू देलखिन, बड़ा क्रोध भेलनि हुनका। अग्निकुंड में कूदि गेलखिन। कहलखिन, रावण तोरा विनाश करे के लेल हम एबो वापस, तो हमरा अपवित्र केला, तोहर विनाश करे लगो। वएह भेलखिन जानकी जी। अकाल पड़ि गेलै मिथिला में। विद्वान सब कहलखिन, अगर जनक जी पत्नी सुनैना महारानी के संग हर जोततथि तखने महाराज अकाल समाप्त हेतै। और वह हर जोते काल में ठेकलनि हर, पेटी देखलखिन तर में, ओहिमे बेटी जानकी जी सिया धिया प्रकट भेलखिन। महाराज जानकी जी प्रकट भेलखिन। जानकी जी पराशक्ति छियै, जिनका एक अंश से अगणित लक्ष्मी उमा ब्रह्माणी, करोड़ों लक्ष्मी, करोड़ों सरस्वती और करोड़ों दुर्गा प्रकट होइ छथि, एहन छथि जानकी जी। जखन जानकी जी प्रकट भेलखिन महाराज तो बड़ा आनंद मनायल गेलै। जनकपुर में सब हरखित भऽ गेलखिन। बोले प्रेम से जनक दुलारी की जय, सिया सुकुमारी की जय। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अरे प्रगति सिया सुख दैया हो, प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया, बाजे बधैया हो, बाजे बधैया। प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। आय भगवान भगवती सबक बधैया छियै, प्रेम से अर्पित भगत। आय जते ताली तते चॉकलेट। धन धन जनक जनकपुर धरनी। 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 धन धन सुने ना मैया, जनकपुर में बाजे बधैया। धन धन सुने ना मैया, जनकपुर में बाजे बधैया। प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। धन धन भाभी सिद्धि प्यारी, धन्य धन्य भाभी सिद्धि प्यारी। धन्य धन्य भाभी सिद्धि प्यारी, धन्य धन्य भाभी सिद्धि प्यारी। धन लक्ष्मी निधि भैया, धन लक्ष्मी निधि भैया, जनकपुर में बाजे बधैया। प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। हरि बोल। बाबा लूटावत हाथी घोड़ा। लुटावत हाथी घोड़ा। बाबा लुटावे हाथी ओ घोड़ा। बाबा लुटावे हाथी घोड़ा। कनक बसन मनी गैया, जनकपुर में बाजे बधैया। कनक बसन मनी गैया, जनकपुर में बाजे बधैया। मैया लुटावे बसन आभूषण। मैया लुटावे बसन आभूषण। मैया लुटावे बसन आभूषण। मैया लुटावे बसन आभूषण। हीरा असर भी रुपैया, हीरा असर भी रुपैया, जनकपुर में बाजे बधैया। हीरा असर भी रुपैया, जनकपुर में बाजे बधैया। रखी सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। स्वस्तिक पाठ पढ़त पंडित जन। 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 द्वारे बजत शहनैया, द्वारे बजत सहनैया, जनकपुर में बाजे बधैया। हरे भजत सहनैया, जनकपुर में बाजे बधैया। प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। अंगना में अलीगन नाचत गावत। अंगना में अलीगन नाचत गावते। अंगना में सखी सब नाचत गावत। नामे सखी सबे नाचत गावते। ताथे ताथे ताता थैया, ताथे ताथे ताता थैया, जनकपुर में बाजे बधैया। ताता ताता भैया, जनकपुर में बाजे बधैया। प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया। प्रेम से मस्ती में। निरखी निरखी पुर नारी लली मुख, निरखी निरखी पुर नारी लली मुख, पुनि पुनि लेत बलैया, पुनि पुनि लेत बलैया, जनकपुर में बाजे बधैया। सखी सब एलखिन और लली के दर्शन करै छथिन, बलैया लै छथिन और कहै छथिन चिर जीवो श्री जनक लाडली, चिर जीवो श्री जनक लाडली, चिर जीवो श्री जनक लाडली, जीवो श्री जनक लाडली, खेलो जनक अंग नैया, जय हो, खेलो जनक अंग नैया, जनकपुर में बाजे बधैया। खेलो नैया जनकपुर में बाजे बधैया, प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया, सिया सुख दैया, हरि बोल। बाजे बधैया, बाजे बधैया हो बाजे बधैया, बाजे बधैया हो बाजे बधैया, बाजे बधैया और बाजे सहनैया, बाजे बधैया हो बाजे सहनैया, प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया, प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया, प्रगति सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया, सिया सुख दैया, जनकपुर में बाजे बधैया, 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 जनकपुर में बाजे बधैया। एहि तरह जानकी जी प्रकट भेलखिन। तो जानकी जी सामान्य नहीं जगदम्बा छथिन। जगदम्बा के वर्ण तो परमेश्वरे से भऽ सकैए ने, सामान्य व्यक्ति से तऽ नहि भऽ सकैए। ताहि दुआरे ओहि धनुष के तोड़ै के लेल और जानकी जी के प्राप्त करै लेल बड़का बड़का राजा महाराजा सब एलै, देश देश के भूपति नाना सब आबि के, लेकिन धनुष उठेनाइ तऽ दूर के बात, तोड़नाइ तऽ दूर के बात, हिला तक नहि सकल। भूप सहस दस एक ही बारा लगे उठावन टरही न टारा, डगई न शंभु शरासन कैसे, कामी बचन सती मन जैसे। हजारों हजार राजा एके संगे मिल के एलखिन उठबै ले, लेकिन धनुष के हिला तक नहीं सकले। जेना कामी पुरुष के वचन के सती के हृदय पर में कनियो प्रभाव नहीं पड़ै छै, तहिना जखन ओ धनुष ककरो बुते नहीं टूटले महाराज, तब विदेह नगरे तो तू जगमतुर मुनिना सह। राम जी और लक्ष्मण जी विश्वामित्र जी महाराज के संग जनकपुर पहुंचला। ओतऽ जनक जी महाराज कहै छथिन जे राम जी के कहियौन जे कनि ओ धनुष के देखथिन, अलौकिक धनुष के देखे के लोभे से आयल रहथि। और महाराज मार्ग मध्य में अहिल्या महारानी के उद्धार केलखिन। अहिल्या के उद्धार कऽ के अहिल्या मोचिता शापान। और जखन जनकपुर पहुंचले तऽ भव्य स्वागत भेलनि। अद्भुत जनकपुरी छथिन। ओहि जनकपुरी में जखन ओ शिव धनुष के देखलखिन तऽ गुरुजी आदेश केलखिन, विश्वामित्र महामुनि ज्ञानी बोले अति स्नेह में बानी। सुंदर समय देख के विश्वामित्र जी महाराज विश्वामित्र समय शुभ जानी। उठहु राम भंजहु भव चापा, मेटहु तात जनक परितापा। हे राम, जनक जी महाराज के जे चिंता छनि से दूर करियो। तो भगवान राम तुरंत उठलथि, धनुष के परिक्रमा कऽ के प्रणाम केलखिन। बवंज शिव चापंच झणकेण पणिकृतम। और खेल खेल में जना कोनो बच्चा कुसियार के जे डंटा तकरा तोड़े में टाइम नहीं लगे छै, कुसियार पोर पर से तोड़ दियो चट the टूट जाए। ठीक तहिना भगवान गेलखिन और करेण बामेन सलील मुद्रितम कृत्वा च सज्यम निमिषेन पश्यताम। केओ देखबो नहि केलकै जे कखन उठेलखिन, कखन तनलखिन, कखन प्रत्यंचा चढ़ेलखिन आ कखन टूटले। खाली लोग भयंकर आवाज सुनलकै। तेहि क्षण राम मध्य धन तोरा, तेहि क्षण राम मध्य धन तोरा, तेहि क्षण राम मध्य धन तोरा, तेहि क्षण राम मध्य धन तोरा। हरे भुवन धुनि घोर कठोरा, हरे भुवन धुनि घोर कठोरा। दम के दामिन जिमि जबल है, मुनि धनु नभ मंडल सम गयो। ले चढ़ावत खैचत काढ़े, काहुन लखा देखि सब ठाढ़े, तेहि क्षण राम मध्य धनु तोरा, बरे भुवन धुनि घोर कठोरा। भयंकर शब्द भेलै, धरती पाताल हिल गेलै महाराज, एहन भयंकर आवाज भेलै, सब मुहे भरे खसि पड़ल, ततेक आवाज रहे। लेकिन महाराज आवाजो सुनि कऽ मिथिलापुरी में हर्ष भऽ गेलै, आनंद भऽ गेलै, देवता सब आनंदित भऽ गेलखिन हेँ। आब तऽ जानकी जी के विवाह हेतनि। जानकी जी राम जी के गर्दन में पुष्प माला अर्पण केलखिन, स्वागत केलखिन। और इमहर महाराज जनक जी महाराज के दूत अयोध्या के लेल एलखिन हेँ। दशरथ जी महाराज गुरु वशिष्ठ जी महाराज के संग सज धज के बराती के लऽ के जय हो। अच्छा बहरे वाला पाग छै ने। राम जी के बियाह भऽ रहल छै, ओहिमे हमसब लोकनिया मे जेबै। आओ बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो बड़ा धूमधाम से भगवान के विवाह उत्सव भऽ रहल छनि और सब गोटे बड़ा प्रेम भाव से जानकी जी के विवाह कराबी। जस रघुबीर ब्याह विधि वर्णी, सकल कुंवर ब्याहे तेहि करनी। जहिना राम जी के विवाह भऽ रहल छनि तहिना लक्ष्मण जी के उर्मिला जी से, तहिना मांडवी जी के भरत जी से, और तहिना श्रुतकीर्ति जी के शत्रुघ्न जी महाराज के संग भऽ रहल छनि। बड़ा प्रेम भाव से आनंद के लहर आबि गेलै मिथिला नगरी में। और सब इतनी बात कहि रहल छथिन कि चारू दुल्हा में ई बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया। आजो मिथिला नगरिया निहाल सखिया, आजो मिथिला नगरिया निहाल सखिया, माला माल सखिया, ओ माला माल सखिया, हे कमाल सखिया, हे कमाल सखिया। ये चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दुल्हा में बड़का कमाल सखिया। कनी प्रेम से हरि बोल। माथे मणि मोरिया कुंडल सोहे कनवा, माथे मणि मोरिया कुंडल सोहे कनवा, कर कजरार जुलमी नयनवा, हर कर कजरारे जुलमी नयनवा। सोहे कनवा, कार कार कजरा। धामे नयनवा, कार कार कजरा रे, जुलमी नयनवा। लाल लाल चानन शोभन भाल सखिया, लाल लाल चंदन सोहे भाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारों दुल्हा में बड़का कमाल सखिया। आजू मिथिला नगरिया निहाल सखिया। आजू मिथिला नगरिया निहाल सखिया। भगवान के बियाह भ रहल छै तऽ जनकपुर से शहर सरोज सब केना नहि एथिन, तऽ नेपाल से देखियौ भगत सब आबि गेलखिन। ई सब जनकपुर से छथिन, नेपाल से छथिन आ भगवान के बियाह भ रहल छै, तऽ नेपाल से एथिन कि नहि शहर सरोज सबसे कहू। तऽ भगवान के जानकी जी के सखी सब आबि गेलखिन। चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, दूल्हा में बड़का कमाल सखिया, दूल्हा में बड़का कमाल सखिया। हरि बोल। जिनका लागी छोगी मुनि जप तप कैलन, जिनका लागी जोगी मुनि जप तप कैलन, से हमरा मिथिला में पाहुन बन के अइलन, से हमरा मिथिला में पाहुन बन के अइलन। ओ जिनका लागी जोगी मुनि जप तप कैलन, जिनका लागी जोगी मुनि जप तप कैलन, से हमरा मिथिला में पाहुन बन के अइलन, से हमरा मिथिला में पाहुन बन के अइलन। बाल वृद्ध नर नारी सब निहाल सखिया, बाल वृद्ध नर नारी सब निहाल सखिया, माला माल सखिया, माला माल सखिया। चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया। आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया, चारू दूल्हा में बड़का कमाल सखिया। सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए। सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए। सीता राम गाइए, सीता राम गाइए, ओ सीता राम गाइए, सीता राम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए। सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए। सीता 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 राम गाइए, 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 राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए। सीता राम गाइए, सीता राम गाइए, सीता राम गाइए, सीता राम गाइए। बोली प्रेम से जनक नंदिनी जानकी महारानी की जय हो। जनकपुर धाम की जय हो। जय जय श्री राधे। उपये में ततः सीतां जानकीं च रमांसजाम लक्ष्मणाय ददो राजा पुत्री में काम तथोर्मिलाम। एहि तरह महाराज चारू दुल्हिन के चारू दुल्हा सरकार के संग शुभ मुहूर्त में वशिष्ठ जी महाराज, सतानंद जी महाराज सबके छत्र छाया में विवाह करायल गेलनि महाराज। चतुर्णाम मिथिलायाम तु यथा विधि विधानतः एव दा एवं दार क्रियास्तेषां भ्रातॄणाम चा भवन नृप। एहि तरह बड़ा धूमधाम से विवाह भऽ रहल छनि। आब तऽ महाराज मिथिला में आनंदक खुशी के लहर छै जे हमर सबके भाग्य है जे हमरा सबके एहन पाहुन विधाता दिलथि हैं, राम जी सनक पाहुन और जानकी जी सनक बोहिन। तऽ जेहने किशोरी मोरी तेहने किशोर है। किशोर है। विधना लगायल जोरी तेहन बेजोर है। आ आ ओ जेहने किशोरी मोरी ए किशोरी मोरी जेहने किशोरी मोरी तेहने किशोर रे विधुना लगावल जोरी विधुना लगावल तेहने बेजोर रे विधुना लगावल तेहने बेजोर रे विधुना लगावल जोरी जेहने किशोरी मोरी जेहने किशोरी मोरी जेहने किशोरी मोरी तेहने किशोर रे विधुना लगा विधुना लगा तेहने बेजोर रे विधुना लगा तेहने बेजोर रे विधुना लगा। श्यामल बरन घुंघरल घटा घन घोर रे श्यामल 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 बरन घुंघरल घटा घन घोर रे घटा घन घोर रे श्यामल बरन घटा घन घोर श्याम घटा घन घोर रे घटा घन घोर रे एम हर किशोरी मोरी एम हर किशोरी मोरी पूनम जोर रे एम हर किशोरी मोरी पूनम जोर रे विधुना लगा जोरी। जय हो श्री मिथिला धाम की जय हो। के काली सिया, सरिसो के काली सिया, सरिसो के सरिसो सरिसो के काली सिया, ज्योति रहन रे, ज्योति महान रे, एम हर किशोरी मोरी, एम हर किशोरी चमकई चांद रे, हर किशोरी मोरी चमक चांद रे, चूना लगा बोल जोड़ी। जिनका लागी जोगी जो जोगी मुनि, जिनका लागी जो जिनका लाग जिनका लाग जोगी मुनि, वन में धलन ध्यान रे, वन में धलन ध्यान रे, वन में धलन ध्यान रे, से मोरा अंगना रे, से मोरा अंगना रे, उठ छठी धान रे, से मोरा अंगना रे, उठ छठी धान रे, विघ्न लगा जोर रे, विघ्न लगा जेहने किशोरी मोरी, जेहने किशोरी मोरी, जेहने किशोर रे, जेहने किशोर रे, विघ्न लगा जेहने गजोर रे, विघ्न लगा जोड़ी, जेहने गजोर रे, विघ्न लगा बोलिए प्रेम से भक्तवत्सल भगवान की जय। राजा राघवेंद्र सरकार की जय। एहि तरहे दुल्हा सरकार विवाह कऽ के दुल्हिन सबके लऽ के एलखिन वापस अवधपुर। चतुर्णाम मिथिलायाम तू यथा विधि विधानतः, विधान पूर्वक विधि के विधान पूर्वक विवाह संपन्न भेलनि और अयोध्यापुरी आगमन भेलनि। राजयोग्यम सुतम दृष्ट्वा राजा दशरथस्तदा, दशरथ जी महाराज के जखन पता चललनि जे हमर पुत्र आब योग्य भऽ गेल छै, राजगद्दी पर राज्याभिषेक करे योग्य भऽ रहल छै, तऽ राम जी के राज तिलक के तैयारी कयल गेलै महाराज। लेकिन सबके बताए जे भगवान के अवतार भेल छनि धरती पर रावण के आतंक के समाप्त करे के लेल। अनेक भक्त सब प्रतीक्षा में छथिन, केवट इंतजार में छथिन, निषाद राजगुरु, भरद्वाज जी, वाल्मीकि जी, अत्रि ऋषि, बालखिल्य ऋषि, शरभंग जी, सुतीक्ष्ण जी, अगस्त जी, जटायु जी, एहि तरह महाराज बानर राज सुग्रीव जी, हनुमान जी, विभीषण जी महाराज। तो असंख्य भक्त सब प्रतीक्षा में छथिन जे भगवान आबि कऽ हमर उद्धार करते। तो भगवान केवल अयोध्या में रहथिन तैसे कल्याण हेतै? भगवान के तो सबके पूरा करबाक छै मनोरथ के। ताहि दुआरे राघवाय धुरम दातुम मनश्चक्रे निजाय। तो सरस्वती महारानी नाम मंथरा मंदमती चेरी कह कह केरी, अजस पिटारी ताही सिर गई गिरामती फेरी। देवता के निवेदन कला पर सरस्वती महारानी मंथरा के बुद्धि के हरण क लेलखिन, मंथरा के बुद्धि के फेर देलखिन, कैकेयी के जाके बुद्धि के भ्रमित क देलखिन। और कैकेयी महारानी देवारसुर संग्राम में जे दूटा वरदान मंगने छथिन दशरथ जी से, आइ ओ दूटा वरदान मंगलखिन महाराज। राज्यम सुताय चैकेन भरताय महात्मने। हे राजन, यदि हमर पुत्र भरत जी के राजगद्दी नहीं भेटतनि तऽ हम जहर पी लेब। और नव पंच वर्षाणी दंडकारण्यमाश्रितः। राम जी कहल यदि जटाजूट धारण क के बलकल वस्त्र धारण क के वनवास नहीं जते तो हम जहर पी के प्राण का त्याग क लेब। कैकेयी के वरदान के कारण वचनबद्ध रहे दशरथ जी। राम जी वनवास जाइ छथि, वनगमन करै छथि। राम जी के वनगमन करैत देख के जानकी जी लक्ष्मण जी सेहो पाछू पाछू विदा भऽ गेलखिन। भरत जी शत्रुघ्न जी रानी गाम में छथि। जगाम दंडकारण्यम राक्षसैरुपसेवितम। भगवान दंडक बन चलि गेलै जतऽ राक्षस सब रहैत रहे। अपन पुत्र के वियोग में दशरथ जी प्राण के त्याग कऽ देलखिन। दशरथ जी के श्राप रहनि शांतनु नाम के महात्मा के, श्रवण कुमार के पिताजी श्राप देने रहथिन। लेकिन जखन भरत जी महाराज के पता चललनि अपन माय के कृत्य, पिता के मृत्यु, तो भरत जी महाराज राजगद्दी के स्वीकार नहीं केलखिन। कोई राजगद्दी पर रामे जी के चरण पादुका के स्थापित केलखिन, राजगद्दी पर नहीं बैसले। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। भगवान जंगल में निवास करै छथि। रावण के बहिन के नाम छनि शूर्पणखा। पंचवट्याम बसन रामो रावणा बरजाम बने, शूर्पणखाम विरूपाम वैचकारात्म स्मरातुरम। ओ कामातुरा शूर्पणखा विवाह करे के लेल भगवान से एलखिन, लक्ष्मण जी नाक कान काटि देलखिन, मानू रावण के चुनौती देलखिन। शूर्पणखा खरदूषण लग में गेलै, भगवान खरदूषण के बंद कऽ देलखिन संपूर्ण सेना के संग। तखन शूर्पणखा रावण के जा कहलखिन। रावण मारीच लग में एलथि, ओ सोना के हिरण बनि के एलखिन। ओ सोना के हिरण विचरण करैत रहे, चरैत रहे घास। जानकी जी देखलखिन। तम दृष्ट्वा जानकी प्राह राघवम दैवनोदिता। हे राघव, हे स्वामी, ई सोना के हिरण हमरा आनि दिया, बड़ा सुंदर छै। भगवान सब बुझैत ओ सोना के हिरण के पाछू दौड़ गेल। लक्ष्मण जी चिन्ह गेलखिन। वाल्मीकि रामायण में स्पष्ट कहै छथिन लक्ष्मण जी मारीच छी, कियाकि मारीच एहिसँ पहिले कतेक बेर सोना के रूप हिरण के रूप धारण कऽ के ऋषि मुनि महात्मा के भ्रमित कऽ देन, लोभ से लोग चलि जाइ छलै तऽ ओ राजा के मारि देलक। लेकिन भगवान कहलखिन नहीं नहीं, एहन बात नहीं हेतै, जानकी जी के इच्छा छनि पूरा करबै, अहाँ एतऽ रहू, हिनकर रक्षा करू। लेकिन ओ तऽ मारीच रहे। जखन ओकरा मारलखिन बाण तो सबसे पहिले लक्ष्मण जी के नाम लऽ के चिकरलकनि राम जी के आवाज में। राम जी के आवाज के नकल कऽ के लक्ष्मण बचाओ, ई शब्द सुनाइ पड़लनि जानकी जी के। जानकी जी लक्ष्मण जी से कहै छथिन, हे लक्ष्मण अहाँ जाओ, अहाँके भय विपैत में छथि, अहाँ किया श्रम में छी, अहाँ जाओ, हमर बात मानू, हमर स्वामी विपत्ति में छथि। लक्ष्मण जी कहलखिन, माँ अहाँ धैर्य धारण करू। कुरु धैर्य न मन्येद रामम हन्तु क्षमम चितो। एहि संसार में ककरो सामर्थ्य नहीं छै राम जी के वध कऽ सकत, नहि देवता, नहि दानव, नहि मानव। हम राम जी के आदेश के बिना दुनिया में दोसर ककरो आदेश के पालन नहीं करब। हम राम जी आदेश दऽ के गेल छथि, राम जी के आज्ञा के उल्लंघन नहीं करब हम। तो मरम बचन जब सीता बोला, हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला। रामचरित मानस में इतनी लिखलखिन है, लेकिन एतऽ पूरा कहै छथिन। ओ जानकी जी तऽ असली छथिन नहि, असली जानकी जी तऽ आगि में राखि देने छथिन भगवान अग्नि में, ई नकली छथिन, छाया छथिन। ओ कहलखिन अहाँके की मोन है जे भाय मरि जेतै तऽ हम अहाँ संगे विवाह कऽ लेब, हम अहाँके संगे रहब, हम अपन प्राण के त्याग कऽ लेब। हे लक्ष्मण, अगर अहाँके कनियो लाज है तऽ अहाँ जाओ। लक्ष्मण जी कहलखिन, आइ तक एहन वचन तऽ हमरा नहि कहने रही अहाँ, अहाँ हमरा किया कहि रहल छी? हे माँ, लागि रहल अइ जे कोनो विपत्ति अबैवला अइ, ताहि दुआरे अहाँ हमरा एहन बात कहि रहल छी। लक्ष्मण रेखा खींच के चलि गेलखिन। वएह कालमे साधु पुरुष के वेश धारण कऽ के रावण एलथि, रावण के स्वागत केलखिन। महात्मा के स्वागत कयल जाइ छै। रावण पुछलखिन, अहाँ के छी, अपन परिचय दिअ हमरा। सबटा परिचय देलखिन। जनक जी के पुत्री, दशरथ जी महाराज के पतो, भगवान श्री राम के पत्नी छी हम, हमर देवर लक्ष्मण जी छथि। एहि तरह रावण कहलखिन, अहाँ एहि जंगल में रहै योग्य नहि छी, अहाँके जे सुंदरता है ओ तऽ महल में रहै योग्य है, किया छी अहाँ एतऽ, छोड़ू एकरा। जानकी जी कहलखिन, अहाँ अपन परिचय दिअ हमरा। कहलखिन, हमर नाम रावण है और अहाँके प्राप्ति करैए के लेल हम रूप धारण कऽ केलहुँ हेँ। हे जानकी, जखन अहाँके स्वयंवर होइत रहे तखनो हमरा इच्छा रहे अहाँसँ बियाह करैके, लेकिन जनक जी महाराज के शर्त जे रहे ओ धनुष के उठेने, ते डर से हम नहीं गेलहुँ। ओहि धनुष के डर से रावण बाण छुआ नहीं चापा लिखल छै रामचरितमानस में। रावण और बाणासुर दुनू गोटे गेल रहे, लेकिन ओ धनुष के छूल तक नहीं भेलै डर से। हमरा स्वीकार करू। जानकी जी कहलखिन, रावण हमरा आश्रम से निकलि जाओ, कियाकि राम के जे प्रताप छनि ताहिसँ अहाँ नहि बचि पायब। अगर हमरा लऽ कऽ अहाँ सम्पूर्ण विश्व में कतौ जायब तऽ राम अहाँके छोड़तथि नहि, ताहि दुआरे अहाँ चलि जाउ। यदि अहाँ विनाश चाहै छी तऽ हमरा स्वीकार करू, और यदि अहाँ चाहै छी हमर मंगल हुए तऽ हमरा छोड़ि कऽ अहाँ निकलि जाउ एतऽसँ, कियाकि हमरा स्पर्श करैत देरी अहाँके विनाश भऽ जायत। गच्छ गच्छेति बदती रावणम लोक रावण, हमरा लगसँ चलि जाउ। लेकिन ओ बला जग्राह ताम बालाम रुदतीम भय विह्वलाम, जबरदस्ती जानकी जी के हरण कऽ लेलखिन। राम राम एति क्रंदंतीम लक्ष्मण एति मुहुर्मुहु, बार बार करुण क्रंदन करैत रहलै। पुष्पक विमान पर आरूढ़ कऽ के लऽ के विदा भेलनि। जटायु जी विरोध केलखिन तऽ हुनकर पंख काटि देलखिन। इम्हर जखन लक्ष्मण एलखिन, भगवान कहलखिन, लक्ष्मण अहाँ पर हमरा ई विश्वास नहि रहै जे अहाँ हमर वचन काटब, आ हमरा छोड़ि कऽ आबि गेलहुँ। हमर मन कहिए जे जानकी जी आश्रम में नहीं हेतै। आश्रम देखि जानकी हीना, भय विकल जस प्राकृत दीना। आश्रम में जखन जानकी जी के नहीं देखलखिन, राम जी विलाप कर लगल। हाँ गुण खान जानकी सीता, सील नेम व्रत नेम पुनीता। अहाँ सनक व्यक्ति आय हमरा कतऽ से भेटतै? हे खग मृग हे मधुकर श्रेणी, तुम देखी सीता मृग नहीं। गाछ से वृक्ष से पशु से पक्षी से भगवान जाके पूछे छथिन। रस्ता में जटायु जी भेटलखिन। जटायु जी सबटा संवाद कह के प्राण के त्याग केलखिन। भगवान कोरा से उठा के कानै छै। जे वन गमन के समय में अपन पिता के दुख के देख के जिनका आंखि से नोर नहीं बहलनि, वो जटायु जी के कोरा में उठा के उठा कर गीध को निज गोद में आंसू बहाते कानै छै। एहन रघुनंदन सरकार के प्रकृति छै। ओहि जटायु जी के दाह संस्कार केलथि। जिनका हाथ से दशरथ जी के आगि नहीं भेटलनि, उनका हाथ से जटायु जी के आगि भेटै छै। पिता जकाँ अंत्येष्टि क्रिया केलखिन, कबंध के वध केलथि, शबरी के दर्शन देलखिन, नवधाभक्ति के वरदान देलखिन, समस्त ऋषि मुनि महात्मा के भेंट केलथि, सुग्रीव जी से मैत्री स्थापित केलथि, बाली के वध कऽ देलखिन। महाराज सुग्रीवाय ददो राम कृत सख्याय कार्यतः, कृत सख्याय कार्यतः। भगवान सुग्रीव के राज्य देलखिन। अपने प्रवर्तन पर्वत पर आबि के भगवान आब करुण क्रंदन करै छै। पशु पक्षी के जे देखै छथिन पति पत्नी के विहार करैत, तऽ कहै छथिन, देखियौ कतेक एकर भाग्य छै जे दुनू पति पत्नी एक ठाम। और हमर केहन दुर्भाग्य है जे हम बिना मैथिली के रहि रहल छी। जानकी जी के नाम मैथिली छियै। तजेत प्राणांश नियंत्रित्वे मैथिली भरतानुज। हे लक्ष्मण, यदि हमर मैथिली हमरा प्राप्त नहीं हेतै, एहि प्राण के हम जरूर त्याग करी, कियाकि हमर मन कहे हमर जानकी जी जीवित नहीं हेतै, कियाकि रावण सनक दुष्ट व्यक्ति के संग में रह के ओ प्राण के त्याग कऽ लेने हेतै। लक्ष्मण जी धैर्य दै छथिन, हे भैया, यदि अहाँ एना करब तऽ हमर जीवन केना चलत? अहाँ विश्वास करू, हमर माँ के केओ देह नहीं छू सकैया, हुनकर बाल बांका नहीं केओ कऽ सकैया। और कनिए दिन में पता चलत, कियाकि बानर सेना गेले हैं खोज करे के लेल। हमर भौजी, हमर माँ जरूर प्राप्त हेतै। ई जे विलाप करैत रहथिन, वएह कालमे देवर्षि नारद बाबा के आगमन भेलै। एक बार करतल बर बीना, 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 गावत हरि गुण गान प्रवीणा, गावत हरि गुण गान प्रवीणा, नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, एक बार कर तल बड़ बीना, एक बार कर तल बर बीना, गावत हरि गुण गान प्रवीणा, गावत हरि गुण गान प्रवीणा, गावत हरि गुण गान प्रवीणा, गावत हरि गुण गान प्रवीणा। आज गाम तथा कासान नारदो भगवान ऋषि। देवर्षि नारद बाबा आकाश मार्ग से ले अनेक प्रकार के भगवान के वेद मंत्र के द्वारा स्तुति करे, अपन महती नाम के बीणा पर में बृहद रथंतर शाम के गायन करे दिलखिन। अमित तेजस्वी भगवान श्री राम उठ के पवित्र आसन दिलखिन और अर्घ पाद्य से हुनकर पूजा केलखिन। नारद बाबा के हाथ जोड़ के दोनों गोटे ठार छथि। प्रेम पूर्वक नारद जी कुशल क्षेम पुछलखिन। नारद जी कहै छथिन, हे राघव, कथम राघव शोकारित? एकटा सामान्य मनुष्य जकाँ अहाँ किया शोक करै छी? अपना आपके चिन्हू, अहाँ जगत के स्वामी छी, अहाँ नारायण छी, अहाँके अवतारे भेल है दुष्ट के, दैत्य के, रावण के नाश करे के लेल। तब जन्म च काकुत्स पौलस्ति निधनाय च, अहाँके जन्मे भेल है रावण के वध करे के लेल। मैथिली हरणम जातम एत दर्थम नराधिप, और जानकी जी के जे हरण भेलनि सही के काज के सिद्ध करे के लेल। जगदम्बा अहाँके काज के सिद्ध कऽ रहल छथि। ताहि दुआरे जगदम्बा जिनका ओ हरण कऽ के लऽ के गेलथि हँ, ओ महाराज काल रात्रि छथिन। आनंद रामायण में देलके हैं भगवती के तीन टा रूप छनि ने, सात्विक रूप, राजसी रूप, तामसी रूप। तो सात्विक रूप जे छथिन से हरदम भगवान के हृदय में रहै छथिन, कखनो अलग नहीं होइ छथिन। राधा रानी भगवान श्याम सुंदर कखनो एक मिनट के लेल अलग नहीं होइ छथिन, एक क्षण के लेल अलग होइ छथिन। एहि दुनिया में जहाँ देख रहल छनि, ई लीला छियनि हुनकर। राजसी रूप से अबै छथिन तऽ लीला करै छथिन, आ तामसी रूप के छथिन, भद्रकाली के रूप में छथिन वह राधा रानी, वह जानकी जी जे जगत के संहार करै छथिन। काली मने कालिम कालयते विश्वम, एहि संपूर्ण विश्व के प्रलय काल में जब अपना मुख में राखि लै छथिन, उनके नाम काली छनि। कालयति काली भक्ष्यति इति काली, संपूर्ण विश्व के भक्षण कऽ लै छथिन। अद्भुत रामायण में महाराज वर्णन छै जे जखन राम रावण पर विजय प्राप्त कऽ केलखिन, जानकी जी कहलखिन अखन एकटा और रावण बाकी छथि, जकर नाम छी लोक रावण, 1000 मुँह छै ओकरा, ई तऽ 10टा मुँह वाला के मारि केलहुँ। आ जखन ओहि रावण पर गेलखिन युद्ध करे के लेल, विजय प्राप्त करे के लेल, तऽ राम परास्त भऽ गेलै, लक्ष्मण जी परास्त भऽ गेलै, सुग्रीव परास्त भऽ गेलै, हनुमान परास्त भऽ गेलै। राम जी के प्राण के संकट में देख के जानकी जी काली के रूप धारण केलखिन। ओहि लोक रावण के वध केलखिन। ओहि काल में राम जी ओहि अद्भुत रामायण में 1000 नाम से जानकी जी के स्तुति केलखिन, 1000 नाम से। वह काली छथिन, वह जानकी जी छथिन। सात सा, सामान्य सुंदर रूप जानकी जी भाई, और जखन उग्र रूप धारण करै छथिन तऽ भद्रकाली भाई। ताहि दुआरे अहाँ चिंता नहि करू, अहाँ धैर्य धारण करू। अहाँके जन्म केना भेल है? तऽ जखन देवता सब प्रार्थना केलनि तखन अहाँ अनादि भगवान विष्णु, अहाँ राम बनि के धैर्य धारण करू। अहाँ अहाँके जानकी जी के किछु नहि भऽ रहल छनि, ओ दिन राति अहाँके ध्यान कऽ रहल छथि लंकामे। आओर ओतबी नहि, स्वयं इंद्र हुनका एकटा बाटीमे, एकटा पात्रमे कामधेनु गैयाके दूध जाके पिया देलखिन हेँ। अब हुनका भूख नहि लगतै, हुनकर शरीर दुर्बल नहि हेतै। कामधेनु गायके दूध जाके इंद्र पिया देलखिन। किनका? जानकी जी के। जे अहाँ पी लिअ, अहाँके भूख प्यास नहि लागत। ताहि दुआरे दिन राति ओ अहीँके देखै छथि चारू दिस, अहाँ किया शोक करै छियै? लेकिन यदि अहाँ विजय प्राप्ति करऽ चाहै छी रावण पर, अहाँके एकटा विधान बुझा रहल छी। व्रतम कुरुष श्रद्धावान आश्विने मासी साम्प्रतम। अहाँ आश्विन मास आबि रहल छै, अहाँ नवरात्रिके व्रत करू, दुर्गा पूजा करू अहाँ। और ई यदि दुर्गा पूजा अहाँ कऽ लेब, रावण पर विजय प्राप्त भऽ जायत अहाँके। देवर्षि नारद जी कहलखिन, हम अहाँके पूजा करायब, चिंता नहि करू। कहलखिन, कतऽ पंडित जी भेटतै? तऽ हम ही करायब। तऽ वएह प्रवर्सन पर्वत पर में भगवान के दुर्गा पूजा करवेलखिन है और ओ भगवती जगदम्बा के पूरा विधान कहलखिन। जहन प्रेम से दुर्गा पूजा दुनू भाई मिल के केलथि तऽ अष्टम्याम मध्यरात्रे तु देवी भगवती ही सा। भगवती जगदम्बा दुर्गा महारानी अष्टमी के राति में दर्शन दिलखिन और कहलखिन, हे राम, अहाँ चिंता नहीं करू। अहीं जखन प्रहलाद जी पर विपत्ति आयल रहनि तऽ नरसिंह रूप धारण कऽ के हिरण्यकश्यप के वध केलहुँ। हिरण्याक्ष राक्षस ये धरती के जखन बंदी बना लेलखिन तऽ 12 रूप धारण कऽ केलहुँ। शंखासुर राक्षस वेद के चोरा लेलकै तऽ माछ बनि के आबि के उद्धार केलियनि हुनकर। अहाँ अहीं बामन बनि के राजा बलि के छलि के इंद्र के स्वर्ग देलियै। अहीं परशुराम बनि के धरती पर में 21 बेर एहि धरती के पापी से बिना पापी से हीन कऽ देलियै। अहीं राम छी और अहीं आगू कृष्ण बनि के कंस के उद्धार करबै। अहीं कल अहीं बुद्ध बनि के और अहाँ अहिंसा धर्म के प्रचार प्रसार करब। अहीं कलकी रूप धारण कऽ के कलयुग में मलेच्छ के संहार करब अहाँ। ताहि चिंता नहीं करू। अहाँ एकटा और दुर्गा पूजा करऽ पड़त अहाँके। बसंत ऋतु आबि रहल छै, ओहिमे अहाँ दुर्गा पूजा विधान पूर्वक कऽ लिअ। अहाँके हम आशीर्वाद दै छी, एकादश सहस्राणी वर्षाणी पृथ्वी तले, 11,000 वर्ष तक ई धरती पर रहि शासन करब अहाँ, रावण पर विजय प्राप्त करब, जानकी जी के संग बिहार करब और चारू भाई के दू दू टा के बेटा है और अहाँके जे वंश है ओकर नाश नहीं हेतै। कलयुग के अंत काल तक राम जी के वंश के लोक रहै छै। राम जी के वंश और कृष्ण जी के वंश नाश नहीं होइ छनि कखनो। सूर्य वंश और चंद्र वंश के एकटा बच्चा अखनो हिमालय में तपस्या कऽ रहल छै और जा कि सतयुग के समय एतै तऽ फेर से अपन भार हुनका दऽ देल जेतै। तैं सूर्य वंश और चंद्र वंश के कथा कोनो एहन ग्रंथ नहि छै जतऽ अहाँके लागैत है जे देवी भागवत सुनि रहल छियै, तऽ राम जी कथा सुना रहल छै, जानकी जी के बियाहो भऽ रहल छै। तऽ कोनो भी पुराण अहाँ सुनबै, पुराण जकरा कहै छियै 18 टा पुराण, तऽ 18 टा पुराण में सूर्य वंश और चंद्र वंश के कथा एबे करतै, ओकरा हटा नहीं सके केओ। तऽ राम जी के चरित्र एबे करते ने, भगवान कृष्ण के चरित्र एबे करते। बात बुझि रहल छी ने? बस एतऽ किया सुनेलखिन है? तऽ राम जी केना रावण पर विजय प्राप्त केलथि? तऽ भगवती के उपासना, भगवती जगदम्बा के। भगवान भगवान छथिन, लेकिन भगवानो जखन ई धरती पर एथिन तऽ कुलदेवी के पूजा करथिन कि नहि? मातृका पूजा करिए पड़तनि, अभ्युदय करिए पड़तनि हुनको, अपना बेटा के उपनयन करे के लेल सबटा चीज करिए पड़तनि। तऽ भगवान तऽ लीला केलखिन हँ, ओ लीला हमरा अहाँके शिक्षा दै के लेल। बात बुझि रहल छियै? प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवती अंतर्धान भऽ गेलखिन तऽ कपिपति बल युक्त सानुज श्रीपतिश्च, बानर राज सुग्रीव के सेना के संग अपन अनुज लक्ष्मण जी के संग भगवान लक्ष्मीपति भगवती के प्रेरणा से समुद्र तट पर एला, सेतु के बनलथि, सेतु बंध के निर्माण भेलै। सेतु बंधम विधायाप्यहन दमर शत्रुम रावणम गीत कीर्ति। और देवता के विनाश करे वाला रावण के भगवान वध कऽ देलखिन। धर्म के स्थापना भेलै और चहु दिस राम राज के स्थापना भऽ गेलै महाराज। सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 प्रेम से सब गोटे राम राम सीता राम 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 राम राम। बोले प्रेम सीता रामचंद्र भगवान की, अवधपुर धाम की, अवध बिहारी सरकार की, जगत जननी जगदम्बा की जय। एक बाद जन्मेजय जी महाराज प्रश्न करै छथिन, बासबे मुनि श्रेष्ठ सर्वज्ञान निधि नग प्रष्टुम इच्छामि हम स्वामिन अस्माकम कुलवर्धन। आब हमरा ओ कथा सुनाओ जे हमर कुल के रक्षक छियै, जे हमर कुल के वृद्धि करे वाला छथि, ओ भगवान श्री कृष्ण के विषय में अहाँके पूछऽ चाहै छियै। किया कहलखिन कुल के रक्षक? यदि भगवान कृष्ण नहीं तो परीक्षित के जन्म होइतनि, यदि भगवान कृष्ण नहीं तो पांचों पांडव के जान बचतनि, भगवान कृष्ण नहीं तो महाभारत में विजय प्राप्त कैल होइतनि। तैं कुल के रक्षक के छथिन? भगवान श्री कृष्ण छथिन। तैं कहलखिन अस्माकम कुलवर्धन, हमर जे कुल के वर्धन छथि भगवान श्री कृष्ण, तिनका विषय में हम पूछऽ चाहै छी। ई पूछऽ चाहै छी जे वसुदेव जी महाराज तऽ देवताओं में पूजित रहथि, सत्यवादी रहथि, धर्मात्मा रहथि। एहन धर्मात्मा के कंस के कारागार जेल में केना रहऽ पड़लनि? कोन एहन पाप रहनि जे जेल में हुनका कष्ट काटऽ पड़लनि? देवकी महारानी सामान्य नहीं, साक्षात कश्यप जी के पत्नी अदिति और देवता के जननी छथिन ओ। हुनके बेटा इंद्र छथिन, अदिति महारानी के हुनके बेटा आदित्य छथिन। तो एहन अदिति मैया के कोख से जन्म ले वाला बच्चा किया मारल गेलै? कंस किया मारि देलखिन सबके? कोन एहन पाप रहनि जे कंसक हाथे सब मारल गेलखिन, से हमरा कहू। ओ छटा बेटा के रहे जकरा कंस मारि देलकै? ओ बेटी हाथ से जे उड़ि गेलखिन आकाश, ओ बेटी के रहथिन, से हमरा कहू। एहि तरह हमरा कहू। देवकी रोहिणी चोभे भगिन्यो भरतर्षभ। हम सुनै छियै जे अपने बहिन के श्राप दऽ देलखिन, जाहिके कारण देवकी के आबऽ पड़लै आ देवकी के बच्चा मरलनि। से के के बहिन छलखिन जे श्राप दऽ देलखिन? कहलखिन कश्यप जी के 13 टा पत्नी छथिन। एकटा बियाह में तऽ ई स्थिति रहै छै लोकके, आ 13 टा कनिया वाला की स्थिति हेतै? एकटा चोर गेल चोर करै लए सेठक घर में। ओ सेठ महाराज दूटा बियाह केने रहथि बड़ा प्रेम से। ओ राति में चोर करै लए गेलै चोरबा, ओ देखलकै रातिका दृश्य, एकटा कनिया बाँहि पकड़ि के इम्हर घीचैत, एकटा उम्हर घीचैत। चलो इधर, ओ कहे इधर चलो। बर ओ सेठ कहलखिन एकटा काज कर, गट्टा उखाड़ि ले, एकटा गट्टा तू लऽ ले, एकटा गट्टा तू लऽ ले। ओहिमे चोर के हंसी लागि गेलै, हंसी लगलै तऽ फँसि गेलै, ओ पकड़ा गेलै। जज कहलकै इएह काज करै छी तू? आँय, ई कनिया वाला सबके घर में तू चोर करे ले जाइ छी तू दिन देखार? क्या सजा तुझको दिया जाए बोलो? चोर कहलकै सरकार फांसी पर लटका दीजिए, लेकिन वो सजा मत दीजिए जो सजा सेठ जी को मिल रहा था। जे राति में सेठ जी के भेटैत रहनि सजा, ओ सजा हमरा नहीं भेटल। देवीय भागवत के श्लोक छियै, भगवान कहै छथिन एक भार्या सुखी नहीं, एकटा कन्या वाला तऽ सुखिए नहीं, आ बहु भार्या कदाच न, बेसी कन्या वाला कतऽ सुखी रहत? कश्यप जी के पत्नी अदिति महारानी के बेटा इंद्र छथिन और दिति के बेटा राक्षस छथिन। तऽ राक्षस के तऽ देवता मारी छथिन। से जे हुनकर बेटा मरलनि तऽ बहिन गेलखिन भेंट करै लए, सांत्वना दै लए। कहलखिन तू हमरा भेंट नहि करै लेल अहाँ, तू हमरा नून छीटे लेल अहाँ। हमहूँ श्राप दै छियौ तोरा, तोरो बच्चा अहिना मरतौ और हमहूँ अहिना जेबो भेंट करै लए तोरा, तोरो धिया पुता अहिना मरतौ। हमर जे बच्चा मरल है से तोरे ने बेटा मारलक, तू हमरा एला जिज्ञासा करे ले। ताहिके कारण देवकी बनि कऽ आबऽ पड़लनि। रोहिणी जे छथिन सो कश्यपे जी के पत्नी छथिन सुरसा, श्राप के बस हिनका धरती पर आबऽ पड़लनि। कियाकि एक बेर कश्यप जी यज्ञ करे के लेल वरुण देवता से गया मंगलखिन। वरुण देवता के गाय बड़ सुंदर छै, लेकिन ओ की केलखिन महाराज, ओ गाय देबे नहि केलखिन। वरुण देवता कहलखिन हमर गाय दिअ तऽ नहि देब, गाय बड़ सुंदर छै हमरा राखब। वरुण देवता श्राप दऽ देलखिन। ताहिके कारण कश्यप जी के वसुदेव जी बनि कऽ एहि धरती पर मे आबऽ पड़लनि। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और हिनके पुत्र कृष्ण छथिन, तऽ कृष्ण के छियै? साक्षात नारायण छियै। ब्रह्मा जी के एकटा बेटा के नाम छियनि धर्म। धर्म के 4 गो बेटा भेलनि, हरि, कृष्ण, नर और नारायण। ओहिमे नर नारायण जे छथिन ओ बद्रीनाथ धाम में जाकर तपस्या केलखिन, बड़ा भयंकर अद्भुत तपस्या केलखिन महाराज। 1000 वर्ष तक जखन कठोर तपस्या केलखिन, गंगा जी के तट पर जाकर बद्रिकाश्रम में इंद्र के भेलनि जी हमर सिंहासन लऽ लेतै, तऽ भयंकर माया के उत्पन्न केलखिन, लेकिन हुनकर तपस्या भग्न नहि भेलनि। कामदेव के पठेलखिन, कामदेव हजारों अप्सरा के लऽ के पहुंच गेलथि। कामदेव कहलखिन देखियौ यदि अन्य देवता के ओ भजन करैत हेतथि तखन तऽ हुनका हम अपना वशमे कऽ लेब, लेकिन यदि ओ पराशक्ति के भजन करैत हेतथि तखन हम हुनका वशमे नहि कऽ सकै छी। देवी भक्तके वशमे करैके सामर्थ्य हमरा नहि अइ। तऽ बसंत ऋतुके लऽ कऽ कामदेव अपन पत्नी रतिके लऽ कऽ बद्रीनाथ धाम पहुँचलथि और संगमे रंभा तिलोत्तमाद्यास गत्वा तत्र वराश्रमे। रंभा, तिलोत्तमा, मेनका इत्यादि पुष्पगंधा, सुकेशी, महाश्वेता, मनोरमा, प्रमदवरा, घृताची, चंद्रप्रभा, विद्युन्माला, सोमा, अंबुजाक्षी, कंचन मालिनी, ये सब अप्सरा के नाम छै। 16,050 टा अप्सरा लऽ के गेलखिन नर नारायण के तप के भंग करे के लेल। ओ महाराज बद्रीनाथ धाम में चारू दिस बर्फे बर्फ रहे छै, लेकिन जा कि कामदेव बसंत ऋतु के लऽ के गेलखिन तो चहु दिस चंपा, चमेली, जूही, मालती, केतकी, ई सब पुष्प सब प्रकट भऽ गेलै महाराज। आम के मोजर प्रकट भऽ गेलै। ओ शिशिर ऋतु के समय में बसंत ऋतु के आगमन भऽ गेलै महाराज। आ वो सब नृत्य करऽ लगलखिन, भयंकर नृत्य केलखिन। भगवान देखलखिन नारायण बड़ी काल से नचै छै, थाकि गेल हेतै। लग में बजेलखिन अप्सरा सबके, एम्हर एम्हर कनी काल अहाँ सब सुस्ता लिअ। आस्यताम सुखमत्रेव, अहाँ सब कनी काल सुस्ता लिअ तखन फेर नाचब। तऽ बुझि गेलखिन ई भगवान छियै, हिनका लगमे ई माया चलैवला नहि है। कहलखिन क्षमा कऽ दिअ हमरा, के पठेलथि? इंद्र। अच्छा, भगवान अपना जांग पर बना कऽ ताली मारलखिन, जांग के झाकी ठोकलखिन तऽ जांग से एकटा अप्सरा प्रकट भेलै, उर्वशी। उरु से, उरु मने होइ छै जांग। भगवान के जांग से उर्वशी अप्सरा प्रकट भेलखिन। कहलखिन जाओ जाके हमरा दिस से कनी इंद्र के उपहार भेंट देबै। उर्वशी एते सुंदर रहथिन जे हुनकर सुंदरता के देख के 16,050 टा जे अप्सरा सब ब्यूटी पार्लर से आयल रहे सबके मेकअप धूमिल भऽ गेलै। ओहि सुंदरता के सामने में सबक मुंह चून सनक, सब बुझि गेलै ई भगवान छियै, एतऽ कतबो मेकअप कऽ के आब काज चलैवला नहि है। भगवानक श्रृंगार के सामने दोसर के श्रृंगार की छै। भगवान देखियौ सामान्य रहै छथिन, भगवान के कोनो भी श्रृंगार सामान्य श्रृंगार छनि। भगवान के वैजयंती के माला छनि, मोर मुकुट, कान में कुंडल, और की भगवान के छनि मेकअप, पीताम्बरी पहिरने एकटा पीताम्बरी ऊपर से गमछा। लेकिन ई सौंदर्य के सामने एहि जगत के सब फेल भऽ जाइ छै। जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। भगवान का अद्भुत स्वरूप सौंदर्य छै। वह सौंदर्य के कारण भगवान के जे स्वरूप के दर्शन केलखिन मिथिला नगर के लोग से, तऽ जे देखै छथिन से देखते रहि जाइ छथिन। वएह मिथिलानी सब एलखिन गोपी बनि के कृष्णावतार में। राम जी से मोन नहि ने भरलनि, कियाकि राम जी बेसी दिन टाइम नहि देलखिन। मर्यादा पुरुषोत्तम छथिन, 6 महीना सासुर में रहलखिन, बेसी दिन नहीं रहलखिन। क्या महीना रहलखिन? लेकिन मिथिलानी के मोन नहीं भरलनि, जनकपुर के नारी सबके मोन नहीं भरलनि और कहै छथिन, अरे मोहि लेलखिन सजनी मोर मनवा पहुन मारा घो, हे हो पहुन मारा घो, सिया के सजन मारा घो, राजा दशरथ के दुलरुआ पहुन मारा घो, राजा दशरथ के दुलरुआ पहुन मारा घो, मोहि लिखिन सजनी मोरा मनुआ पहुन मारा घो, मोहि लिखिन सजनी मोरा मनवा पहुन मारा घो, हे हो पहुन मारा घो, सिया के सजन मारा घो, हे हो पहुन मारा घो, सिया के सजन मारा घो, राजा दशरथ के दुलरुआ पहुन मारा घो, राजा दशरथ के दुलरुआ पहुन मारा घो, मोहि लिखिन सजनी मोर मनुआ पहुन मारा घो, मोहि लिखिन सजनी मोर मनवा पहुन मारा घो। अखिया में काजर कारी होठ बापे पानक लाली, अखिया में काजर कारी होठवा पे पानक लाली, अखिया में काजर कारी होठ बापे पानक लाली, अखिया में काजर कारी होठवा में पानक लाली, चम चम चमकई छिन मौरिया पहुन मारा घो, चम चम चमके छिन मौरिया पहुन मारा घो, राजा दशरथ के दुलरुआ पहुन मारा घो, राजा दशरथ के दुलरुआ पहुन मारा घो, मोहिल लिखिन सजनी मोर मनवा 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 पहुन मारा घो, लिखिन सजनी मोर मनवा पहुन मारा घो, मोहिल लिखिन सजनी मोर मनवा पहुन मारा घो। तऽ मिथिलाके नर नारीके सबके मनके मोहित कऽ लेलखिन भगवान। वएह गति एखन भऽ गेलनि 16,000 अप्सराके आयल रहथिन भगवानके तप भंग करैके लेल, लेकिन उल्टे अपने मन मोहित भऽ गेलनि। ज्ञातो युवाम नर हरे परमांश भूतो, अहाँके चिन्ह गेलहुँ जे अहाँ साक्षात भगवानके परम अंश छी, हम अहाँके शरणमे आयल छी, सरकार हमर अपराध नहि अइ, हमरा तऽ इंद्रक गुलाम छी हमसब, इंद्र पठेलै तऽ अहाँ लगमे एलहुँ। भगवान कहलखिन कोनो बात नहि, अहाँके एहिमे दोख नहि अइ, अहाँ सब यदि किछु चाही तऽ वरदान मांगि लिअ आओर जाउ। तऽ जखने भगवान ऑफर कऽ देलखिन तऽ कहलखिन पतिस्त्वं भव देवेश वरमेनम परम तप, यदि हमरा पर प्रसन्न छी तऽ हमरा वरदान दिअ, हमर पति भऽ जाउ, अपन पत्नी बना लिअ, हमरा हमरा से बियाह करू। नर नारायण भगवान कहलखिन एहि अवतार में संभव नहीं है। 16,000 50टा अप्सरा के वरदान देलखिन, कृष्णावतार में सबके स्वीकार करब। वह आगू जोड़ि जाड़ि के 16,108 कृष्णावतार में भेलखिन। लेकिन एतऽ नर नारायण भगवान सोचै छथि मन में, देखियो जेकरा सब पर यदि क्रोधो करब तो पुण्य नष्ट भऽ जायत, एते दिन से तप कऽ रहल छी, नहीं करब तो तैयो एकर चक्कर में पड़ऽ पड़त। तऽ नर जे रहथिन से कहलखिन नहीं नहीं, तामस तऽ बिल्कुल नहीं करब, याद है एक बेर 10,000 वर्ष तपस्या केने रही और प्रहलाद जी सने युद्ध भऽ गेल। जन्मेजय जी कहलखिन प्रहलाद जी तऽ भगवान के भक्त छथिन, तऽ प्रहलाद जी सने केना युद्ध भऽ गेलनि नर नारायण के। एक बेर नर्मदा नदी के तट पर में भृगु जी महाराज के पुत्र के नाम छनि च्यवन ऋषि। च्यवन ऋषि स्नान करे लए गेलथि। जगाम नर्मदाम स्नातुम तीर्थम व्याहृतेश्वरम। नर्मदा नदी में स्नान करे लए गेलथि तऽ नर्मदा नदी के जल में जे प्रवेश केलखिन तऽ बड़का भारी एकटा विषधर पैर पकड़ के घिचने पाताल लऽ के चलि गेलनि। एलनि काटी के लेल, ओ भयभीत भऽ गेलथि च्यवन ऋषि। लेकिन जा कि ओ मारि लेलनि, काटि लेलनि, तऽ अचानक भगवान मोन पड़ि गेलखिन। जे नित्य प्रति भगवान के नाम जप करै छथि उनके आर्त काल में, विपैत काल में भगवाने के नाम मोन पड़ै छै। आ नहि जे भगवानक नाम नहीं लिये से my गे बाप रो बचा, संसारे के नाम के चर्चा। लेकिन भक्त जे छथिन सस्मार मनसाम विष्णु देव देवम जनार्दनम, हे जनार्दन, हे भगवान, हे नारायण, हे नारायण रक्षा करू। भगवान के नाम के जे उच्चारण केलखिन ओ जे सांप कटबो केलकै तऽ ओकर जहरे फेल भऽ गेलै। भगवान के नाम से ओ जहर के प्रभाव नहीं भेलै, ओ भयंकर सर्प विषहीन भऽ गेलै, ओ भागल बेचारा। महात्मा जी रसातल पहुंच गेलै। ई जे घूमैत रहथि तऽ प्रहलाद जी देखलखिन च्यवन ऋषि के, तऽ भेलनि जे कहीं इंद्र नहीं तऽ दूत बना कऽ पठेलखिन हमरा सबके भजियबै लए, हमसब तऽ रसातलमे रहै छी, हम तऽ स्वर्गमे नहि रहै छी। ओ एलखिन महाराज, तऽ च्यवन जी कहलखिन जे अहाँ भयभीत नहि हो, हम इंद्रक दूत नहि छी, एना एना एलहुँ नहाय लए नर्मदा तीर्थमे, ई भयंकर एकटा साँपे पकड़ि कऽ आनि लेलक हेतै। तऽ प्रहलाद जी स्वागत केलखिन, कियाकि बड्ड पुण्य जखन होइ छै लोक तखने संतक दर्शन होइ छै। मुद मंगल में संत समाजो, मुद मंगल में संत समाजो, जग जंगम तीर्थ राजो, जग जंगम तीर्थ राजो। अब मोहि भा भरोस हनुमंता, अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। प्रहलाद जी महाराज बड़ा स्वागत केलखिन और प्रहलाद जी पूछे छथिन प्रेम पूर्वक जे च्यवन ऋषि अहाँ तऽ भारत वर्ष में रहै छी, भारत में तऽ डेगे डेगे तीर्थे सब छै, से कनि हमरा कहू जे पृथिव्याम कानि तीर्थानि पुण्यानि मुनि सत्तम, पृथ्वी पाताल और आकाश में कोन कोन पवित्र तीर्थ छै, ओहिके संबंध में हमरा विस्तार पूर्वक हमरा सुनाओ। च्यवन ऋषि के मन गदगद भऽ गेलनि जे प्रहलाद जी परम भक्त छथि भगवान के, जे भगवान के भक्त होइ छथिन ओ भक्तिये संबंधित प्रश्न करै छथिन ऋषि मुनि महात्मा से, जाहिसँ सबक कल्याण हो, अनर्गल प्रश्न नहि करै छथिन ओ। च्यवन ऋषि कहलखिन देखियौ जकर मन और वचन और कर्म शुद्ध छै, जकर मोनो पवित्र छै, जकर वाणी सेहो पवित्र छै और जकर कर्म सेहो पवित्र छै, एहन व्यक्ति के लेल डेग डेग पर तीर्थे तीर्थ छै। ओ डेग उठेते तीर्थ के दर्शन भऽ जेतै ओकरा। और जकर मन वाणी और कर्म पवित्र नहीं छै, ओ तीर्थो में यदि चलि जायत तऽ गंगा महारानी ओकरा लेल मगध से बेसी अपवित्र भऽ जेथिन। आ गरुड़ पुराण सुनैत हवे, पुण्यात्मा व्यक्ति जाइ छथिन तऽ बैतरणी नदी पवित्र भऽ जाइ छथिन, सुंदर नाव अबै छै, नाव पर बैस के आगू आगू गाय गोदान जे करै छथि, आ पाछू पाछू व्यक्ति बैतरणी पार करै छै। आ जखन पापी व्यक्ति बैतरणी के तट पर पहुंचै छै तऽ बैतरणी खौलऽ लगै छै, जेना तेल कराहमे खौलै छै तहिना मांस खून पीब से भरि जाइ छै। ओहि कालमे पापी व्यक्ति जखन पहुंचै छै आ ओकरा लेल बड़का बड़का लोल वाला मगरमच्छ, बड़का कौआ, डकहर, साँप बिच्छू सब खद खद करैत रहै छै, जा कि पैर दै छै पकड़ि कऽ घीच लै छै ओकरा। ओकरा वएह खून पीबऽ पड़ै छै, मांस खाय पड़ै छै, पीब पीबऽ पड़ै छै बैतरणी मे। तऽ धर्मात्मा के लेल गंगा भऽ जाइ छथिन आ पापी के लेल ओ भयंकर वैतरणी भऽ जाइ छै। तऽ जकर मन पवित्र छै, प्रथमम चेन मन शुद्धम जातम पाप विवर्जितम, तऽ पहिले मन के शुद्ध करू, मन के पाप रहित करू, तऽ केना हेतै मन पवित्र? तऽ जाहिसँ अपवित्र होइ छै तकरा छोड़ि दियौ। मन के पवित्र करे के साधन छी आ अपवित्रो करे के साधन छै, दुनू चीज छै। तऽ जाहिसँ अपवित्र होइ छै छोड़ि दियौ, दोसर के निंदा केनाइ, चुगली केनाइ, गारि पढ़नाइ, अभक्ष भक्ष भोजन केनाइ, अंट संट भोजन खेनाइ, एकरा सबके छोड़ि दियौ। ई मन पवित्र हैत धीरे धीरे। आब कहबै मन केना पवित्र हेतै? नीक वस्तु खेबै तऽ मन पवित्र भऽ जेतै? हँ, पवित्र हेतै। अहाँ जे भोजन करै छियै ओ अन्नसँ मन बनै छै। मन कथी से प्रकट होइ छै, निर्माण होइ छै? मन की उत्पत्ति कैसे होती है? अन्न से। चाणक्य नीति के श्लोक छै, यदन्नम भक्षते नित्यम जायते तादृशी प्रजा। जेहन अन्न खेबै तेहन मन भऽ जायत। अन्न पर डिपेंड करै छै। अन्न केहन खेबाक चाही? सात्विक अन्न खेबाक चाही। फल फूल, सामान्य आहार, शाकाहारी वस्तु सात्विक छियै। खूब राजसी भोग, राजा वाला जे भोग छै, रंग बिरंग के तेल मसाला वाला खाद्य पदार्थ जे छै, राजसी भोग छियै। और अंट संट मांस मदिरा इत्यादि ई छियै तामसी भोजन। तऽ जेहन अन्न खेबै तेहन मन भऽ जायत, और जेहन मन हैत तेहन फल के प्राप्ति हैत। ताहि दुआरे एहि मन के पवित्र करैके लेल, मनुष्य मात्र के लेल शास्त्र में देलखिन है जे शाकाहारीय वस्तु भगवान बनेलखिन। अहाँ अपन दांत के देखियौ, आ बरद के दांत देखियौ, बकरी के दांत देखियौ, मिलाओ, अहाँके दांत मांस खाय लए भगवान नहि देलथि हन। बस के बहुत गोटे के खराब लागि जायत, लागि जायत, लागि जायत। मांस खाय के लेल भगवान मनुष्य के जीवन नहीं दिलखिन है। मांस मने की छै? मम अंश है इति मांस, जो हमारा ही अंश है उसे ही मांस कहते हैं। धर्मात्मा व्यक्ति के, धर्मशील प्राणी के कखनो मांस मदिरा सेवन नहीं करबाक चाही। तऽ मानव से पैघ धर्मात्मा के हेतै, धर्मशील के हेतै, से हमरा को गधा जेतै पूजा करै लए, कुकुर जेतै कथा सुनै लए? देखलियै आइ तक गधा बैस के गीत गेतै, पितर के मनेतनि उपनयन काल में, बसकटी काल में? कि मनुखे के बजायल जेतै? कुकुर बानर के बजायल जेतै कीर्तन करै लए? नहि बजायल जेतै महाराज। तऽ मानव मात्र के लेल तामसी पदार्थ वर्जित केलखिन, तामसी राक्षस के लेल छै। हमर अहाँके दाँत देखियौ तऽ दाँत केहन है? तऽ जे शाकाहारी जानवर के जे दाँत छै, जीव के जे दाँत छै, से दाँत छै। कुकुर के जे दाँत होइ छै मांस खाय वाला, तऽ ओकर दाँत नुकीला होइ छै। बाघ सिंह के दाँत नुकीला होइ छै, काटे वाला। जे जीह लग के चाटि के पानि पीबै छै ओ मांसाहारी छै, आ जे ठोर से पानि पीते ओ शाकाहारी छै। बरद केना पानि पीबै छै? जीह लग के? ठोर से पानि पीते हो। बकरी केना पानि पीते? ठोर से पानि पीते हो। मनुष्य केना पानि पीबै छै? ठोर से पीबै छै। हम अहाँ एना गिलास लगबै छियै, पानि पी लै छी। लेकिन कुकुर, बिलाड़ि, बाघ, सिंह, गीदड़ ई सब जीह लऽ कऽ चाटि कऽ पानि पीबै छै, कियाकि मांसाहारी भगवान बनेने छै। हमरा अहाँके लेल भगवान एते रंग बिरंग के बासमती चाउर, एते रंग बिरंग के गहूम, एते रंग बिरंग के फल पदार्थ, एते रंग बिरंग के मिठाई, एते ड्राई फ्रूट, एते फल भगवान बनेलखिन मनुष्य मात्र के लेल। बम्बई आम खो, नेंगरा आम खो, सफेदा आम खो, किशुनभोग, कलकतिया, सोबजा, एते रंग बिरंग के फौजली, गुलाब खास, जर्दालू, ई कुकुर गधा के लेल, सिंह के लेल, बाघ के लेल नहीं बनले हैं। ई ककरा ले बनले हैं? सिंह के प्राण जरले रहते सब दिन जे कहियो बम्बई आम खेतौं आ कुसियारक रस पीबतौं। पीते कहियो? ई हमरा अहाँके लेल देलखिन हँ, अंगूर खाओ, सेब खाओ, संतरा खाओ, एतेक रंग बिरंग के महाराज पदार्थ। एहिसँ पेट नहि भरत, एहिसँ जीवनमे संतोख नहि, तखन राक्षससँ गेल गुजरल छी, मनुख तऽ नहि छी। मनुखमे श्रेणी नहि रहत, कियाकि शास्त्रमे लिख देलखिन। शास्त्रक बात कहै छी, अपन बात नहि, हमरा कोनो दियाद नहि बढ़ेबाक, शास्त्रक बात कहै छी। मांसाहारी व्यक्तिके सदगति नहि होइ छै। मांसाहारी व्यक्तिके जानवरेमे भगवान जन्म दऽ दै छथिन। तऽ जो तोरा माछे मांस बड प्रिय छौ, तो जो जानवरेमे तोहर जन्म हेतौ। जो बोगला बनि कऽ डबरामे बैसल रहिया, बाघ सिंह बनि कऽ मांसाहारी प्राणी बना दै छथिन। लेकिन जे सात्विक भाव से संपन्न रहै छथि, तिनके मानव में पुनर्जन्म होइ छै। अहाँ की चाहै छी? अहाँके गलत आदत लागि गेलै, अहाँके दोख नहि अइ, अहाँके माय बाप सिखेलक। सबके माय बापे सिखबै छै। हमर सबके माता पिताजी वैष्णव छथि, तैं हमसब प्याजो लहसुन नहि देखलियै। तऽ ई भाग्य है। सबके अपन अपन घरेमे लोक सिखबै छै। बच्चाके ककरो दोस्त नहि रहै छै, ओकरा तऽ सिखायल जाइ छै, बौआ तू खो, आ कहबै जे नहि खा, ओ कानऽ लागत। देखियौ, अभोग भऽ गेलै। ई बुढ़िया सब अपनो गेल गुजरल बुढ़बा सब, आ अपन धियो पुता के बर्बाद करै छै। हमहूँ जायब नरकमे, इहो जेतै नरकमे, अहाँ सोचियौ। ताहि दुआरे सात्विकता अपनेनाइ बहुत आवश्यक छै। आइ लोग रोगग्रस्त भऽ रहल छै। किया रोगग्रस्त भऽ रहल छी? कियाकि खान पान हमर हमर सबके खराब भऽ गेलै। जे सात्विक भाव से रहै छै ने, ओकर खानो पान तेल मसाला कम रहै छै। आ जे मांसाहारी प्राणी है, ओकरा तेल मसाला नहि देबै तऽ कहत नीके नहि लागत। ई उसनल खायब हमसब? हमसब कोनो जानवर छी उसनल खायब? ब्रह्मचारी बाबा उसैन के खाइ छलखिन। ब्रह्मचारी बाबा लगमा आश्रम महाराज 150 वर्ष जिलखिन। हमर गुरु महाराज अखन 90 से ऊपर छथिन। लगैया हमरा सबके ओते ताकत नहि है कथा कहैमे, देखैत हेबै। एहिसँ बेसी सुन्दर स्वर छनि और एहिसँ बढ़िआँ जकाँ बैस कऽ कथा कहै छथिन 4-4 घंटा। एतऽ तऽ 4-5-5 घंटा, वृंदावन गेल रही, 5 घंटा बैस जाइ छथिन, 5-5 घंटा, आ जेकि हुनकर शरीर रोगग्रस्त छनि तखन। ताहि दुआरे एहि सब चीजके परम्पराके समाप्त करू। ई भारतके बात व्यवस्था नहि छियै, भारतीय संस्कृति नहि छियै मांसाहार सेवन, कियाकि भारतमे वस्तुके कमिए नहि छै महाराज। जतऽ नहि भेटतै, प्राण जरल रहतै, चाउर दालि भात दालि खायके लेल, ततऽ ने अन्न सन खायत। हमरा सबके तऽ देखियौ, चाउरे भगवान देलखिन तऽ 32 तरह दऽ देलखिन। बासमती खायब कि कतरनी खायब, हैं कि रामभोग खायब, की खायब कहू? रंग बिरंग के महाराज कोन कोन ग्रुप के चाउर छै से अहाँ देखियौ। ताहि दुआरे ई संकल्प करू आइ भगवान के सामने, भगवती के सामने, जे हम मांसाहार के त्याग कऽ के शाकाहार जीवन, शाकाहारी बनब। सात्विक भाव संपन्नो नरह श्रेष्ठ उच्यते, ओकरे मनुष्य कहल जाइ छै जे सात्विक भाव से संपन्न है। मांसाहारी नहि, मांसाहारी व्यक्ति के सदगति नहि होइ छै। ई स्वयं भीष्म पितामह युधिष्ठिर जी महाराज के कहलखिन है, कियाकि अहाँ जानवर के जे मांस खेबै तऽ अहाँके देह में ओहने मांस बनि जायत। जानवर वाला खून अहाँ में आबि गेल, तऽ खून भगवान देलथि मनुख वाला, ब्लड ग्रुप भऽ गेल आब गधा वाला। अब देखियौ, आब अहाँके मांस, अहाँके ब्लड ग्रुप कोन जानवर वाला भऽ गेल, कियाकि जानवर के मांस चर्बी अहाँके देह में आबि गेल। ई शरीर एतेक कोमल छै जे एक टुकड़ा मांस के पचबै में 40 दिन लगै छै। कै दिन लगै छै? 40 दिन लगै छै। आ मिथिला के नाम नाम लऽ के अपना शरीर के डस्टबिन नहि बनाउ, कचरा के घर नहि बनाउ, बहुत अपराध लगै छै। जे कोनो जीव के हमरा द्वारा प्राण नष्ट हेतै, कष्ट पहुँचतै, ओकर हाय हमरा सबके लागि जाय, कियाकि हरेक जीव के अपन देह प्रिय छै। अहाँ देखैत हेबै, डबरा में जखन अपियारी दऽ दै छै माछ के पकड़ै लए, आ पानि जखन उपसऽ लगै छै मछुआरा से, तऽ माछो सब भागै छै प्राण लऽ कऽ, कियाकि ओकरो कनिया छै, ओकरो बच्चा छै, ओकरो नैत नातिन छै, ओकरो परिवार छै। हमर सबके धियापुताके कष्ट होइए, परिवारके कष्ट होइए, तऽ हमसब बौआइ छी, भगवान भगवती लगमे जाइ छी कानैके लेल, लेकिन दोसरके धियापुताके कष्ट देबै तऽ हमरो धियापुताके कष्ट पहुँचत, चाहे कोनो जीव होय। सब जीवके अपन प्राण प्रिय छै। मच्छरोके मारै लए जेबै तऽ ओहो भागै छै। अहाँ मच्छरके मारै छियै, आ अहाँके यदि सिंह मारै लए तऽ की करबै से? कियाकि सबके बलगर भगवान एहि दुनियामे बना देने छथिन। ताहि दुआरे कहै छथिन च्यवन ऋषि जे जाबे मन पवित्र नहि हेतै ताबे ओकरा लेल कोनो तीर्थ पवित्र नहि। कियाकि अहाँ देखियौ, गंगाके कातमे शहर छै हरिद्वार, अनेक प्रकारके नगर, बनारस, पटना, आ गंगाके कातमे रहै छै लोक, अनेक प्रकारके जाति निवास करै छै, रोज गंगे जल पीबै छै। ओकर जे चापाकल छै ताहिमे गंगे जल अबै छै, गंगाके पानि अबै छै ओकरा घरमे, लेकिन ओकर मोन शुद्ध नहि होइ छै। ओसभ माछ मांस दारू पीबैए, सब चीज खाइए, कियाकि ओकर मन शुद्ध नहि छै। महाराज लिख देलखिन हेँ जे गंगाके कातमे रहैवला मलेच्छाणाम दैत्य सत्यम, मलेच्छ सब जे रहैए, राक्षसे जाना रहैए, ओकर बुद्धि नहि बदलै छै। गंगाके कातमे रहैवला गायके मारे वाला फैक्ट्री सब छै गंगा कात में, गायके काटे वाला फैक्ट्री सब कतऽ? गंगा कात में। आब अहाँ सोचियौ, गंगा जल पी के ओकर बुद्धि बदललै? अहाँ जा रहल छी गंगा स्नान करै लए सिमरिया, आबै कला रस्ता में तऽ मारि कऽ लेलहुँ। एकर अर्थ की छै? जे अहाँके बुद्धि नहि ठीक है, ताहि दुआरे गंगो जी अहाँके बुद्धि के ठीक नहि कऽ सकलै। गेल रही गंगा स्नान करै लए, आबै कला में ढाबा पर बैस कऽ माछ खा लेलहुँ, एकर मतलब अहाँके बुद्धि पवित्र नहि भेलै। कियाकि मन जखन पवित्र भऽ जाइ छै तखन आहार पवित्र भऽ जाइ छै, विचार पवित्र भऽ जाइ छै। त्रिकाल गंगा स्नान केलाके बादो हमर अहाँके मन पवित्र नहि भऽ पाबैए, तऽ मन केना पवित्र हेतै? कहलखिन महाराज, जखन व्यक्ति सत्संग करतै, इएह एखन सुनलियै तखने ने बुझलियै, आ सुनि कऽ जखन ओहिपर विचार कऽ लेबै अहाँके कल्याण भऽ जायत। कियाकि महाभारतमे देलखिन जे संकल्प करै छथि जे आइसँ हम सात्विक धर्मके अपनायब और तामसी आहार छोड़ि देबै, महाभारतके श्लोक छै बहुत सुन्दर, ओकरा कते पुण्य भगवान दै छथिन। तऽ जे 100 वर्ष तक कोनो महात्मा समुद्रमे बैस कऽ तपस्या करतै, पहाड़ पर बैस कऽ तपस्या करतै, आगिके बीचमे 5टा आगिक ढेरी कऽ के बीचमे बैस कऽ तपस्या करतै, ओतेक पुण्य ओहि व्यक्तिके दै छथिन जे कहि दै छै आइसँ हम शाकाहारी छी, आइसँ हम कोनो जीवके हत्या नहि करब, ओकर सब पापके भगवान मुक्त कऽ दै छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तैं कल्याण प्राप्ति करे वाला व्यक्ति के पहिले मन के शुद्ध करबाक चाही। मन जखन शुद्ध हेतै तऽ द्रव्य अनेरो शुद्ध भऽ जाइ छै। मन पवित्र भऽ जाइ छै ने तऽ कोनो भी चीज खराब वस्तु के लोग संग्रह नहि करैया। नहीं नहीं, ई नहि लेब, ई हमर योग्य नहीं है, हम ई पापक चीज किया लेब, अपना घर में किया आनब, नहीं आनब। जखने द्रव्य शुद्धि भऽ गेलै तऽ आचरण शुद्ध भऽ गेलै, वस्त्र शुद्ध भऽ गेलै, आ जखने वस्त्र शुद्ध भऽ गेलै महाराज तखन अहाँ नीक व्यक्तिके संग करबै, दुर्जनके संग तऽ नहि करबै, कियाकि अहाँके मन नीक है, आ मन नीक जकर रहै छै से खराब व्यक्ति लगमे किया जायत? आ तखन ओकर हृदयमे सबके प्रति दयाके भाव भऽ जाइ छै, तहन एहन व्यक्तिके लेल डेगे डेगे पर भगवान भेट जाइ छथिन। प्रहलाद जीके खम्भामे भगवान भेट गेलखिन। हमरा सबके मंदिरमे जाके रगड़ैत रगड़ैत देखै छियै नहि भेट रहल छै, माथा रगड़ि रहल छी, नहि भेटै छै। आ प्रहलाद जीके खम्भेमे भगवान भेट गेलखिन। ताहि दुआरे जकर हृदय सात्विक भावसँ सम्पन्न छै ओकरा बेसी नहि किछु करऽ पड़ै छै महाराज, ओकरा कनिएमे उद्धार भऽ जाइ छै। रावणके 10टा गर्दन काटि कऽ देबऽ पड़लनि तखन जाकऽ ब्रह्माजी प्रसन्न भेलखिन, आ तैयो महाराज बिना भगवान से उद्धार नहि भेलै रावणके। अहाँ सोचि लियौ, तामसी व्यक्तिके उद्धार नहि होइ छै। च्यवन जी कहलखिन जे सबसँ पहिलुक तीर्थ छथिन नैमिषारण्य। प्रथमम नैमिषम पुण्यम चक्र तीर्थम च पुष्करम अन्येषां चैव तीर्थानां संख्या नास्ति महीतले। हे प्रहलाद जी, एहि संसार के पहिलुक तीर्थ छथिन नैमिषारण्य, उत्तर प्रदेश में। हमर सबके मन के बड़ा हार्दिक इच्छा है जे एक बेर नैमिषारण्य में जाके, कियाकि ओतहि सूत जी महाराज शौनक जी के पहिलुक बेर कथा सुनेने रहथि। एक बेर पूरा ग्रुप के संग जाके और भगवान के कथा का आयोजन होता नैमिषारण्य में करी। नैमिषारण्य में 88,000 महात्मा रहै छलखिन, अखनो सबटा के आश्रम छनि, सब सूक्ष्म रूप से ओतऽ रहै छथिन। और तऽ महाराज एतेक तीर्थ छै जकर गणने नहि भऽ सकैया। तऽ प्रहलाद जी कहलखिन हमहूँ अहाँ संगे जायब तीर्थ करै लए, यात्रा करै लए, चलू। तऽ नैमिषारण्य एलथि, स्नान केलथि चक्रकुंड में, सरस्वती नदी तट पर एलथि, ओतौ स्नान केलथि। ओतऽ जे एलखिन तऽ नर नारायण भगवान के देखलखिन बट वृक्ष के नीचा में बैस के तपस्या करे आ बगल में धनुष बाण सब राखल। तऽ प्रहलाद जी के भेलनि जे कहू ई कोनो महात्मा के लक्षण छनि यौ? महात्मा के धनुष बाण से कोन मतलब छै? महात्मा के धनुष बाण से कोन मतलब, कोन डर, कथी के डर? एकर मतलब ई सब असली महात्मा नहीं छै। भयंकर युद्ध भऽ गेलनि दुनू गोटे के। और जखन महाराज 10,000 वर्ष तक युद्ध करैत रहि गेलै, विजय प्राप्त नहीं भेलनि, तो भगवान नारायण ओतऽ प्रकट भऽ गेलखिन। बोले प्रेम से भगवान नारायण की जय। भगवान विष्णु प्रकट भऽ गेलखिन। विष्णु भगवान की जय हो। भगवान विष्णु एलखिन। प्रहलाद जी कहलखिन सरकार आखिर की कारण छै जे हिनका पर हम विजय प्राप्त नहीं कऽ रहल छी? जे देवता पर विजय प्राप्त केलहुँ लेकिन हिनका पर नहीं। तो भगवान कहलखिन हमरे से मेहर करब अहाँ, हमरा पर विजय प्राप्त करब नीक लागत अहाँके, हम ही छी। ओ नर नारायण के छथिन, हम ही छी। वएह नर भेलखिन अर्जुन आ नारायण भेलखिन कृष्ण। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर। वह नर नारायण कृष्ण और अर्जुन बन केलखिन हैं। भगवान कहलखिन हाँ जाओ, जाके भक्ति करू, ई झगड़ा केला से किछु नहीं हैत, भगत के झगड़ा नहीं करबाक चाही। तखन प्रहलाद जी महाराज वापस आबि गेलै। तो एहि तरह महाराज भगवान के तो अनेक बेर अवतार लेबऽ पड़ै छनि, जकर वर्णन एतऽ केलखिन हैं। जेना चाक्षुष मनवंतर में धर्मपुत्र नर नारायण भेला, और ओहिके बाद वैवस्वत मनवंतर में अत्रि जी के घर में दत्तात्रेय रूप धारण कले। ओहिके बाद महाराज देवता के काज के सिद्ध करेले भगवान नरसिंह रूप धारण कले, बाराह रूप धारण कले। राजा बलि के दमन करे के लेल भगवान बामन रूप धारण कले। त्रेता युग में महर्षि जमदग्नि के घर में परशुराम बन के ला, और एक बाद महाराज भगवान राम बन के दशरथ जी के घर में ले। 28 द्वापर के अंत में महाबली अर्जुन और भगवान कृष्ण रूप में एलथि। एवं युगे युगे राजन अवतारा हरे किल। एहि तरह हरेक युग में भगवान के अवतार होइ छै। तो प्रश्न केलखिन महाराज भगवान श्री कृष्ण के अवतार केना होइ छनि से हमरा कहू। तो जखन कंस के अत्याचार से धरती दलमलित भऽ गेलखिन, तऽ धरती माता धरे कदा भरा क्रांत रुदती चाति कर्षिता गोरूप धारणी दीना भीता गच्छ त्रिवीष्टपम। धरती माता के पाप बर्दाश्त नहीं होइ छै। तो धरती गेलखिन इंद्र लगमे। इंद्र कहलखिन हे वसुंधरे, हम अहाँके की कऽ सकब से कहू, हमरा सामर्थ्य है जे अहाँके रक्षा करब हम। चलू ब्रह्मा जी लगमे। ब्रह्मा जी लगमे गेलथि तऽ कहलखिन हमहूँ किछु नहि कऽ सकै छी, चलू नारायण लगमे। और जखन नारायण लगमे एलथि तऽ नारायण कहै छथिन जे ना हम स्वतंत्र एवात्र न ब्रह्माण शिवस्तथा। यह कथा गर्ग संहिता में छै। भगवान विष्णु कहै छथिन हम स्वतंत्र नहीं छी, जाबे ऊपर से ऑर्डर नहीं आता हम काज नहीं करब। तो सब गोटे गेलखिन गोलोक धाम, तऽ राधा कृष्ण भगवान आदेश केलखिन ओहिके बाद सबटा काज ठीक। तहिना एतौ सब गोटे कहलखिन हम स्वतंत्र नहीं छी, हमरा पर महामाया जगदम्बा भगवती के शासन छनि और ओ हुनकर शरण में सब गोटे चलू। तो सब गोटे आबि के भगवती जगदम्बा के आराधना करे लगलखिन। हे भवानी दुख हरू माँ पुत्र अपन जान के। हे भवानी दुख हरू माँ पुत्र अपन जान के। हे भवानी दुख हरू माँ पुत्र अपन जान के। हे भवानी दुख हरू माँ पुत्र अपन जान के। घोर संकट में पड़ल छी पुत्र अपन जान के। घोर संकट में पड़ल छी पुत्र अपन जान के। हे भवानी दुख हरू माँ पुत्र अपन जान के। भवानी दुख हरू माँ पुत्र अपन जान के। माँ कते कहब दुख कान के। विश्व जननी अहाँ थिकौं माँ कते कहब दुख कान के। विश्व जननी अहाँ थिकौं माँ कते कहब दुख कान के। विश्व जननी अहाँ थिकौं माँ कते कहब हम कान के। दऽ रहल छी कष्ट भारी बीच भंवर में आनि के। दऽ रहल छी कष्ट भारी बीच भंवर में आन के। हे भवानी दुख हरू माँ पुत्र अपन जान के। हे भवानी दुख हरो माँ पुत्र अपन जान के। आब आशा पूरा करू माँ अहाँ सुतल छी तान के। आब आशा पूरा करू माँ अहाँ सुतल छी आन के। आब आशा पूरा करू माँ फूल तोरब फान के। आब आशा पूरा करू माँ अहाँ सुतल छी आन के। जननी हे हम नित्य पूजब नेम व्रत के ठान के। जननी हे हम नित्य पूजब नेम व्रत के ठान के। हे भवानी दुख हरू माँ पुत्र अपन जान के। हे भवानी दुख हरो माँ पुत्र अपन जान के। दऽ रहल छी कष्ट भारी बीच भंवर में आन के। दऽ रहल छी कष्ट भारी बीच भंवर में हे आन। भवन हे भवानी दुख हरू माँ अपन जान के। हे भवानी दुख हरो माँ पुत्र आपन जान के। हे भवानी दुख हरू माँ पुत्र अपन जान के। हे भवानी दुख हरो माँ पुत्र आपन जान के। हे भवानी दुख हरू माँ पुत्र आपन जान के। हे भवानी दुख हरो माँ पुत्र आपन जान के। समस्त देवता सब भगवती जगदम्बा के शरण में गेलखिन तो महामाया प्रकट भऽ के वचन दिलखिन, यादवानाम कुले पूर्वम भवितानक दुंदुभि तथैव भृगुशापाद्वे भगवान विष्णुरभ्यः। भृगु जी महाराज के श्राप से भगवान के यदुवंश में प्रकट हेबऽ पड़तनि और ओ बसदेव जी महाराज के पत्नी देवकी के कोख से प्रकट हेतनि और हमहूँ प्रकट हैं, हमहूँ अवतार धारण करब, यशोदा मैया को कोख से प्रकट है हम। अहाँ सब चिंता नहीं करू। आब आबि जाओ महाराज मथुरापुरी। मथुरापुरी में जमुना नदी के तट पर मधुबन छै। एकटा मधु नामक दैत्य रहे और मधु के दैत्य भेलै लवणासुर, जकर मृत्यु राम जी के छोट भाई शत्रुघ्न के हाथे भेलै, शत्रुघ्न जी मारले ओकरा। यह वंश में आगू आबि के महाराज उग्रसेन भेलै, उग्रसेन के पुत्र कंस छथिन, जिनकर बहिन देवकी के विवाह सूरसेन जी महाराज के पुत्र बसदेव जी से ठीक भेलनि। और विवाह के बाद जब विदागरी करे के अवसर भेलै महाराज, तो देवता सब आकाशवाणी कऽ देलखिन, कंस कंस महाभाग देवकी गर्भ संभव अष्टमस्तु सुतः श्रीमान स्तव हंता भविष्यति। हे कंस, जे बहिनके विदागरी करऽ जा रहल छी अहाँ, ओकर आठम संतान अहाँके काल है। कंस महाराज तऽ सोचले देते मारिए दिए बहिनके, वध कऽ दिए। बसदेव जी कहलखिन नहि नहि, अहाँ हमर पत्नीके नहि मारियौ। सोचले तखने टटका टटका बियाह भेल, आ देवकी मैया कहथिन देखियौ ई हमर पति छियै। पति मने की होइ छै? पातीत इति पति, जो अपने पत्नी की इज्जत की रक्षा करे उसी का नाम है पति। लोग कहै छै ने हमर पैत बचा दे, पैत मने पति मने इज्जत, जे इज्जत बचावे ओ पति भेल, बाकी सब हस्बैंड भेल। हस्बैंड के पति बनलखिन नवका नवका। तऽ बसदेव जी महाराज चरण पकड़ि कऽ कंस के कहलखिन अहाँके वचन दै छी, अगर अहाँके काल हमर बच्चा है तऽ हम सबटा बच्चा अहाँके दऽ देब, आठम के कहीं आठो दऽ देब। कंस कारागार में बंद कऽ देलखिन। और महाराज जखन पूर्णेत दशमे मासे सुसबे सुतमुत्तमम जाकि प्रथम पुत्र भेलखिन तऽ कंस महाराज के जाके भेंट केलखिन। कंस कहलखिन नहीं नहीं हमर काल नहि, देवर्षि नारद जी एलथि, कहलखिन तोरा दिमाग छ? देवता के नहि चिन्है छौ तू, देवता के गणित अलग होइ छै। तऽ देवता के गणित पढ़ा देलखिन महाराज। देवता के गणित फूल के 8टा पंखुड़ी रहे तकरा गनि के देखा देलखिन। 1 लग से गिनती केलखिन तऽ 8 8 भेलै, 2 लग से गिनती केलखिन तऽ पहिलुक 8, 3 लग से गिनती तऽ 2 8, घुमि के एतै ने फेरो। 4 लग से गिनती केलखिन तऽ 3 भऽ गेलै 8, 5 लग से गिनती तऽ 4 भऽ गेलै 8, बैक टू वापस रिटर्न भऽ गेलै। एहि तरह 1 1 के 8 और 8 8 के 1 बना देलखिन, सबके 1 सबके 8। एक तो एना राकस्ते प्रसन्नो तल, कंस महाराज उठा के पटक देलखिन, बच्चा मारल गेलै। जन्मेजय जी कहलखिन कहू तऽ महात्मा कतौ ई लक्षण होय? कहलखिन एहिमे महात्मा के दोख नहि छै, ई ब्रह्मा जी के श्रापित बच्चा रहथिन। ब्रह्मा जी के बेटा मरीचि ऋषि के बेटा 6टा ब्रह्मा जी के खौंझा देलखिन, एक दिन श्राप दऽ देलखिन। ओ जे मर्त भुवन अबैत रहे तऽ नारद जी के पैर पकड़ के कहलखिन हम जाय तऽ लेकिन बेसी दिन नहि रही, हमर टिकट कटा देब जल्दी जल्दी, हम नहीं रह चाहे छी मनुख लोक में, बड कष्ट छै। तो तैं बाबा तुरंत चट मंगनी पट ब्याह करा देलखिन। सब जे जन्मै छै तकरा मरवा दै छथिन कंस के हाथे। गुरुजी तऽ अपन चेला के उद्धार करै लेल की की नहि करै छथिन महाराज। एहि तरह जखन 6टा बच्चा मारल गेलै तऽ 7म रूप में गर्भ में स्वयं शेषनाग भगवान एलखिन। तऽ सोचे कि बच्चा के जाके मारि दिए, कंस गेलखिन मारे के, से जे मारे लए गेलखिन तऽ शेषनाग भगवान प्रकट भऽ के महाराज जा कि फुफकार मारलखिन तऽ कंस भागल भागल अपना घर में आबि कऽ मुँहे भरे खसल, अनड़े भऽ गेलै एक, मारे लए गेल रहनि देवकी वसुदेव। भगवती जगदम्बा की केलखिन, ओहि बच्चा के पेट में से निकालि के शेषनाग के नंद बाबा के ठमा रोहिणी महारानी के पेट में जाकर राखि देलखिन। समय लेती जन्म भेलनि बलराम जी, बलराम जी महाराज के जन्म भेलनि। आब अष्टम पुत्र के रूप में भगवान साक्षात एलखिन। अतकाले तु संप्राप्ते देवकी देव रूपणी, हिनका गर्भ में आबि गेलखिन। आब ई बच्चा के लेल बड़ा चिंतित छथि, ई बच्चा के केना बचायब। अपना पति से कहै छथिन जे एक बेर हमरा हमर जे सखी छथि यशोदा तिनका संगे हमरा भेंट भेल रहे और हमरा ओ कहने रहे जे अहाँके जे विपत्ति पड़े तऽ हमरा याद करब अहाँ। एहि बच्चा के जाओ जाके यशोदा मैया लग अहाँ पहुंचा दियौ नंद बाबा के एहिठमा, ए बच्चा जखन हैत हिनका पहुंचा दियौ। ठीक छै। समय देव की गर्भे प्रवेशम अकरोध हरि, भगवान आबि गेलखिन गर्भगृह में देवता के काज सिद्ध करे ले। इम्हर भगवती जोग माया यशोदा जी के पेट में आबि गेलखिन गर्भगृह में। जखन महाराज श्रावण मास पूर्ण भेलै, भादव मास प्रारंभ भेलै, तो कृष्ण पक्ष अष्टमी तिथि के सा देव की सर्वजगन निवास भगवान आबि गेलखिन ओहि कंस के कारागार में। और कंस महाराज इम्हर समस्त जतेक राक्षस सब रहे तकरा कहलखिन रक्षा करू, चारू दिस से पहरा दियौ, ई अष्टम पुत्र छी, यह हमर काल छी। चारू दिस से बड़का बड़का डकैत सब भाला ताला लेने। और इम्हर महाराज जखन समय एलै तऽ निशीते देवकी तत्र वसुदेवम उवाच किम करोमि महाराज प्रसवा बसरो मम। देवकी कहै छथिन, नाथ, हमर प्रसव के समय आबि गेलै, हमर बच्चा हे वला है, हम की करू? ए बच्चा के जन्म देबै तऽ कंस मारि देत, ए बच्चा के कोहुना के बचा लिअ। वएह काल में समय एलै और महाराज निशीते तम उद्भूते जाय माने जनार्दने, बालक जन्म लऽ लेलखिन। बालकम सुशुभे तत्र निशीदे परमाद्भुतम, अद्भुत बच्चा जन्म लेलखिन महाराज। बोले परम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। जाके लल्ला जन्म लेलखिन, आकाशवाणी भेलै। बलदेव जी महाराज एहि बालक के लऽ कऽ अहाँ चिंता नहि करू, टोकरी में लिअ आ नंद बाबा के ठमा लऽ कऽ चलू, अहाँके कोनो तरहक दिक्कत नहि हैत। आठो फाटक के हम खोलि देने छी, बाहर में जतेक राक्षस है तबके सबके नींद के गोली दऽ के सुता देने छी, अहाँ हिनका लऽ के चलू। लल्ला के दूध पियलथि, स्पष्ट सुनलखिन। और बसदेव जी महाराज कंस के कारागार से भगवान के लऽ के विदा भेलखिन। इमर जखन एलखिन तऽ कालिंदी तटमा साध्य पुरम दृष्टवा सुनिश्चितम, भयंकर अगाध जल छै जमुना जी में, कना पार करब, कना गोकुल जायब। लेकिन जा कि पैर देलखिन तऽ पैर दैत धरी जत एक लग्घा पानि रहे से सीधे डाँर भरि पानि भऽ गेलै। बसदेव जी महाराज जमुना जी रास्ता दऽ देलखिन। नंद द्वारे स्थित पश्यान विभूतिम पशु संगीताम, नंद बाबा के जे गोकुल छनि से अद्भुत छनि, करोड़ों गैया छथिन, बड़ा सुंदर वृंदावन, बड़ा सुंदर गोकुल, बड़ा सुंदर नंदगांव। ई देखैत नंद बाबा के मुख्य द्वार पर पहुंचले। इमर नंद बाबा के सेहो पता छै जे हमर पत्नी यशोदा के बच्चा होय वाला छै, लेकिन एतऽ पहले से भगवती जगदम्बा एकटा खवासीन के रूप बना के, सैरंद्री के रूप बना के द्वार पर ठाढ़ छै। जाके बसदेव जी एलखिन तऽ हुनका से टोकरी लऽ लेलखिन आ लल्ला के जाके राखि देलखिन। आ ओतऽ जे जोग माया भगवती दुर्गा जी जन्म लेने छनि ओ बेटी के टोकरी में दऽ देलखिन। ओ जे एलखिन तऽ भरि गाम हल्ला भऽ गेलै, ततेक चिचिएलखिन जे कंस महाराज के कान में सुनय पड़लै। ओ आबि कऽ टांग पकड़ि कऽ पटकै के प्रयास केलकनि कि सीधे आकाश में भगवती जगदम्बा उड़ि कऽ गेलखिन। भयंकर गर्जना, भयंकर महाराज कंपायमान धरती हेबऽ लगलै। और भगवती जगदम्बा कहै छथिन, हे दुष्ट पापी कंस, हनिष्यति दुराराध्य सर्वथा तुम नराधम, तोरा सामर्थ्य छौ हमरा मारे के, तोहर मृत्यु समीप छौ, तोहर मौत समीप छौ, साक्षात परम पुरुष तोरा मारे के लेल आबि गेल छथुन और ओ परम पुरुष तोहर वध करथुन। ई कहैत महाराज किम मया हतया पाप जातस्ते बलवान रिपु, ओतऽ से उड़ि के आकाश मार्ग से विंध्य पर्वत पर आबि गेलखिन और विंध्याचल पर्वत पर भगवती अखनो स्थापित छथि। बोले प्रेम से विंध्यवासिनी मैया। विंध्यवासिनी मैया अखनो विंध्य पर्वत पर विराजमान छथि। कंस के जखन पता चलनि तऽ बड़ा आश्चर्य लगलनि। तखन तो अपन जतेक अघासुर, बकासुर, अरिष्टासुर, वत्सासुर, व्योमासुर, ओ पूतना सबके कहलकै आ ओ सब महाराज गामे गामे जाके धिया पुता सबके मारऽ लगलै। आब इम्हर जखन महाराज मध्य रात्रि में भगवान तऽ आबि गेलखिन, नंद बाबा के बहिन सुनंदा महारानी गेलखिन भौजी के देखे ले, कनि देखिए लला भेलै कि नहि अखन तक, डॉक्टर दी तऽ कहने रहे आइए राति में हेतै, अखन तक भेलै नहि। अब बाबा सब दलान पर बैस के झोड़ी माला लेने, कखन हेतै कखन हेतै, अखन तक नहि सुनलिए। ई सोचैत रहे ताबे में तऽ लला आबि गेलखिन। सुनंदा महारानी देखलखिन भौजी सुतल आ लला बगल में खलैत, जोर से हल्ला केलखिन, थारी पिटले, जतेक रहे सुतल ग्वाल भाल सब पहले से पेटकुनिया देने, गबैया ढोलकिया सब अपन बाजा तया लऽ के सुतल रहे। बधैया तधैया जे होइ छै तऽ देखैत हेबै अहाँ, पमरिया सबके पहिले से बता रहै छै, ओहि अंगना में धिया पुता होइ पहिले से पेटकुनिया देने रहत। बाबा के जाके कहलखिन, बाबा बधाई हो, लला भयो है। नंद बा दौड़ के गेलथि, लला के दर्शन कऽ के जमुना जी में स्नान केलथि। आ जाबे महाराज ओ लाभी नहि काटल गेलै, नाभि छेदन, नाल छेदन नहि भेलै, ताबे असौच नहि लगै छै। असौचो जे my बाप के लगै छै से जाबे नाल छेदन नहि हेतै ताबे असौच नहि होइ छै। ओहि बीचमे यदि कोनो चीज संकल्प कऽ लेलहुँ अहाँ तऽ एते पुण्य होइ छै जे सम्पूर्ण जीवनमे कतबो दान करब तऽ ओते पुण्य नहि हैत संतानके जन्म कालमे। नंद बाबा 2 लाख गैया गोदान के संकल्प केलथि, 7टा अन्न के विशाल पहाड़। देखियो देवी भागवत में कहै छथिन व्यास भगवान, प्रातर नंद गृहे जातः पुत्र जन्म महोत्सव किं वदन्त्यत कंसेण श्रुताचार मुखादपि। कंस के सेहो पता चललै जे नंद बाबा के बेटा भेलै ने, कियाकि एहन बधैया आइ तक भेले नहि रहे जे बधैया नंद बाबा के ठमा लल्ला के जन्म के लेल भेलनि। और इमर भगवान के जे पराशक्ति छथिन राधा रानी से ब्रजमंडल में वृषभान बाबा के ठमा एलखिन, बिना भगवती के तो काज हेतनि नहि। तो राधा रानी 11 महीना पहले एलखिन, भादवे मास की जोड़िया पक्ष के अष्टमी तिथि के मने चौरचन के 4 दिन, चौठ तिथि के चौरचन होइ छै ने, तो चौरचन के 5 अष्टमी तिथि के राधा रानी प्रकट होइ छथिन, जकरा राधाष्टमी कहल जाइ छै। राधा रानी शक्ति बिना भगवान तो विजय प्राप्त नहीं करते हैं, तैं एलखिन और सब गोटे बड़ा प्रेम भाव से नंद बाबा का आंगन में बधैया के मनावी। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और बधैया उत्सव मनबैत सब गोटे फिर आरती में प्रवेश करब। नंदस्त्वात्मज उत्पन्ने जाता ह्लादो महामना आहूय विप्राण वेद ज्ञान स्नात सुचिरलंकृतः। नंद बाबा वैदिक ब्राह्मण उसको बजेलखिन, ब्राह्मणगण सब को स्वस्ति वाचन केलखिन, जात कर्म केलखिन, दान सब करा दिलखिन, 2 लाख गैया गोदान, 7 गो अन्न के पहाड़, सोना चांदी हीरा जवाहरात, हाथी घोड़ा पालकी रथ, अन्न वस्त्र गहना ढेरी ढेरी लागल छै महाराज। 2-2 मंजिल के ढेरी छै सोना के, जते पथिया में लेल हाथ से लिया, चांदी के ढेरी लागल छै, मणि माणिक के ढेरी लागल छै, वस्त्र के ढेरी लागल छै, जतेक लेल हुए से लऽ जाओ। अन्न अन्न धन के ढेरी लागल छै, जतेक लेवा के से लऽ जाओ। तो कियो लुटावे अन्न धन सोनमा, सोना लोग लुटबै छै सुनने छी कहियो, लेकिन नंद बाबा के आंगन में सोना चांदी हीरा जवाहरात लुटायल गेल। हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की। तो नंद बाबा के आंगन में बधैया होवे लगलनि महाराज। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। ब्रज में है रही जय जयकार, हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। लाला जायो है, अरे गोपाला जायो है। हो लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ ब्रज में, ओ ब्रज में, यानी प्रेम से मस्ती में हंसेत नचेत गावे। हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। यानी प्रेम से हरि बोल। आए कंजूसी ने करियो। राधे यूथक यूथ नंद घर आवे, यूथक यूथ नंद घर आवे, बाल बाल सब हिल मिल गावे, बाल बाल सब हिल मिल गावे, यूथक यूथ नंद घर आवे, यूथक यूथ नंद घर आवे, बाल बाल सब हिल मिल गावे। ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो है, ओ ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो है। जय जयकार नंद घर लाला जायो है, ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। राधे। बधाई हो। वो ब्रज में है रही जय जयकार नंद लाला जायो है, वो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज 84 कोस में भैया, 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया, ब्रज 84 कोस में भैया, सब कहे धन्य यशोदा मैया, सब कहे धन्य यशोदा मैया। ऐसो अद्भुत सुत तो काहू और न पायो है, ओ ऐसो अद्भुत सुख तो काहू और न पायो है। ओ ब्रज में, ब्रज में प्रेम से हाथ को ऊपर कर सब गोटे आगू से बाजू तक, और ये सब हाथ नहीं उठे तरह से चॉकलेट नहीं मिलती। तो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, तो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही यशोदा भाग्य बराई, यशोदा भाग बढ़ाई, सब ही देने लगे बधाई, सब ही देने लगे बधाई, सारद शेष सके नहीं गाई, सारद शेष सके नहीं जाए। 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है, ओ 80 बरस के आयु में सुत ऐसो पायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, लाला जायो है, अरे गोपाला जायो है, ओ लाला जायो है, अरे गोपाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो। बधाई हो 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 बधाई हो, अरे लाला के बधाई हो, बधाई हो बधाई हो, जन्म की बधाई हो, बधाई हो बधाई हो, राधा रानी की बधाई हो, बधाई हो बधाई हो, यशोदा मैया की बधाई हो, बधाई हो बधाई हो, नंद बाबा की बधाई हो, बधाई हो बधाई हो, बलदाऊ की बधाई हो, बधाई हो बधाई हो, रोहिणी मैया की बधाई हो, बधाई हो बधाई हो, वसुदेव की बधाई हो, बधाई हो बधाई हो, देवकी मैया की बधाई हो, बधाई हो बधाई हो, जगदम्बा की बधाई हो, बधाई हो बधाई हो, भवानी की बधाई हो, बधाई हो बधाई हो, दुर्गा की बधाई हो, बधाई हो बधाई हो, राधा रानी की बधाई हो, बधाई हो बधाई हो, राधे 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 राधे। वो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, वो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है, ब्रज में है रही जय रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। लाला जायो, लाला जायो, लाला जायो है। आज मैया यशोदा के द्वार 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 द्वार। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। बाज रही सखी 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 बाज रही। आज मैया यशोदा के द्वार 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 द्वार। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। राधे राधे। कौन पुण्य करी आई यशोदा मैया। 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 गोद भरी कर तार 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 तार। गोद भरी करतार बधैया बाज रही। गोद भरी करतार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। नंद बाबा जी करत मुदित मन। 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 यथा योग्य सत्कार कार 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 कार। यथा योग्य सत्कार बधैया बाज रही। यथा योग्य सत्कार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। अरे कंचन थार लिए ब्रज जुगती। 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 गावत मंगल चार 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 चार। मंगल चार बधैया बाज रही। मंगल चार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। आज मैया यशोदा के द्वार बधैया बाज रही। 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 ओ नंद के आनंद भयो। कन्हैया लाल की। नंद के आनंद भयो। कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की। मदन गोपाल की। हाथी घोड़ा पाल की। जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की। मदन गोपाल की। जय कन्हैया लाल की। मदन गोपाल की। हाथी घोड़ा पाल की। जय कन्हैया लाल की। राधा रानी प्रगट भय आज बिरज में लडुआ बटे। राधा रानी प्रगट भय आज बिरज में लडुआ बटे। लडुआ बटे रसगुल्ला बटे। लडुआ बटे रसगुल्ला बटे। लडुआ बटे रसगुल्ला बटे। लडुआ बटे रसगुल्ला बटे। राधा रानी प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। राधा रानी प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। 100 मन दूध की खीर बनाई। 100 मन दूध की खीर बनाई। 100 मन दूध की खीर बनाई। 100 मन दूध की खीर साधु बनाई। ब्राह्मण जिमाओ हजार बिरज में लडुआ बटे। साधु ब्राह्मण जिमाओ हजार बिरज में लडुआ बटे। राधा रानी प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। राधा रानी प्रगट भई आज बिरज में लडुआ बटे। भर भर थारी सखियां लाई। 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 कीर्ति मैया को देत बधाई। कीर्ति मैया को देत बधाई। बधाई हो बधाई हो बधाई हो बधाई हो। बधाई हो बधाई हो बधाई हो बधाई हो। अरे कीर्ति मैया को देत बधाई। कीर्ति मैया को देत बधाई। तेरे लाली की होबे जय जयकार। किसकी जय जयकार हो? राधा रानी की। बोली प्रेम से राधा रानी सरकार की, राधा रानी की, लारली लाल की। राधा रानी की होबे जय जयकार बिरज में लडुआ बटे। राधा रानी की होवे जय जयकार बिरज में लडुआ बटे। जगदम्बा की होबे जय जयकार बिरज में लडुआ बटे। जगदम्बा की होवे जय जयकार बिरज में लडुआ बटे। जोग माया की होबे जय जयकार बिरज में लडुआ बटे। जग माया की होवे जय जयकार बिरज में लडुआ बटे। महामाया की होबे जय जयकार बिरज में लडुआ बटे। महामाया की होवे जय जयकार बिरज में लडुआ बटे। राधा रानी की होबे जय जयकार बिरज में लडुआ बटे। राधा रानी की होवे जय जयकार बिरज में लडुआ बटे। बिरज में रसगुल्ला बटे। बोली प्रेम से राधा रानी सरकार की। हाँ के बधिया गेल नहीं रसगुल्ला नाम सुन के। केटा खिचले दूटा ले केटा चाही रसगुल्ला 10टा में भऽ जाए। चलो बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की, दुर्गा महारानी की। इहो क्यों क्यों बटियो नहीं हो तखन मोन लगते है। हाँ? बाद में से चलिए तन राखू मर के एकटा पैकेट दऽ दिअ हमर पैकेट चॉकलेट वाला। नहीं नहीं चॉकलेट चॉकलेट चॉकलेट। हाँ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एक बार ताली बजेबे तो सब गोटे भगवान के जन्म भेलै ना। आओ एकटा और बधैया करे तो बाद आरती में प्रवेश कर जाओ सब गोटे। बोले प्रेम से राधा रानी सरकार की जय। अरे जायो जसोदा जी ने लल्ला हो। बस 2 मिनट भऽ गेल छै। चलि जेबै 2 मिनट जाय पड़तै बेसी दूर। पंडीजी नहि एलखिन हँ, पंडीजी के छोड़ि गेलियै ना सर। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बस 2 मिनट और रह गेलै। जायो जसोदा जी ने लल्ला। अरे लल्ला सब सबटा ठार भऽ गेलै चॉकलेट लूटे ले। चॉकलेट बाद में। अरे जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच। अरे सब गोटे ठार भऽ के कनि प्रेम से नाचि के गाबि के। जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। हल्ला सो मच गयो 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 हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच। जायो जसोदा जी ने लल्ला मोहल्ला पहले बधैया। सो मच गयो। जसोदा यशोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। बस बस, कनी मस्ती में हरि बोल। गायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। बाबा लुटावे अन्न धन सोना, बाबा लुटावे अन्न धन सोना, बाबा लुटावे, जय हो। बाबा लुटावे अन्न धन सोना, बाबा लुटावे लुटावे अन्न धन सोना। और यशोदा मैया की लुटावे छै? मैया लुटावे छप छल्ला, मैया लुटावे छप छल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मैया लुटावे छप छप छल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। आयो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। बाबा लुटावे लडुआ आ पेड़ा, बाबा लुटावे लडुआ पेड़ा, बाबा लुटावे लडुआ पेड़ा, बाबा लुटावे लडुआ पेड़ा, मैया लुटावे रसगुल्ला, जय हो। मैया लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। मैया लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। बाबा लुटावे रुपया पैसा, बाबा लुटावे रुपया पैसा, बाबा लुटावे रुपया पैसा, बाबा लुटावे रुपया पैसा। और मैया बाबा कागज बला, मैया रानी लुटावे मोहर गिल्ला खुला, लुटावे मोहर गिल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। लुटावे मोहर गिल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। यो बजावे ढोलक मजीरा, यो बजावे ढोलक मजीरा, ढोलक मजीरा, ढोलक मजीरा, ढोलक मजीरा, ढोलक मजीरा। यो बजावे तबला, जय हो। यो बजावे तबला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। यो बजावे तबला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। यो बजावे तबला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। कोई बजावे तबला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। ग्वाल बाल सब नाचे कूदे, बाल बाल सब नाचे कूदे। लेकिन एतऽ सबटा चॉकलेट खाय ले ऐश मस्ता, एगोटा नचे तचे ने। ग्वाल बाल सब नाचे कूदे, बाल बाल सब नाचे कूदे। आ गोपी सब, गोपी हंसे दे दे ठल्ला, ठेल दै छै। गोपी सब की करिए तऽ ठेल के आगू कऽ दै छै। गोपी हंसे दे दे ठल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच। गोपी हंसे दे दे ठल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। गायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। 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 यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच मच गयो। यशोदा जी ने लल्ला। किनको तिजोरी के चाबी हरा गेल है? अहीं के छी? आहा, आरती में दिल पाइ सेहो अनने छलै। यौ। बोले प्रेम से देवकी नंदन भगवान की, यशोदा नंदन भगवान की जय। और सब गोटे अब आरती के दर्शन करै छी और प्रसाद में जाइए काल में सब गोटे चॉकलेट बिस्कुट ल ले, कियाकि बीच में देल जाए तो सब थोकचा के चटनी भ जाए। बोले प्रेम से नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की जय हो। आरती के बाद हेतै फेरो। की શું હા? आप बटे थे रोडे पर, सुमरे से चॉकलेट बटे थे आप। अब आरती है तो सब गोटे ठार बका आरती कऽ लिअ, ताहिके बाद फेर बाद में आती। बोले प्रेम से जगत जननी जगदम्बा की, देवी भागवत महापुराण की, व्यास भगवान की जय। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पड़ वाली, तेरे ही गुण गाए बार। हे मैया हम सब उतारे तेरी आरती। भवानी। हम सब उतार तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती। हे मैया हम सब उतारे तेरी आरती। तेरे भक्त जनों पे मैया भीड़ पड़ी है भारी, भीड़ पड़ी है भारी, माँ भीड़ पड़ी है भारी, भीड़ पड़ी है भारी। दानव दल पर टूट परो माँ, दानव पर टूट पड़ो माँ, करके सिंह सवारी, सौ सौ सिंहों से भी बलशाली, अष्ट भुजाओं वाली, दुखियों के दुख को निवारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। जगदम्बे हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता माँ, बड़ा ही निर्मल नाता मैया बड़ा ही निर्मल नाता, मैया बड़ा ही निर्मल नाता। पूत कपूत सुने हैं परनाम, पूत कपूत सुने हैं परनाम, माता नहीं कुमाता सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने बचाने वाली, नैया भवर से सवारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। जगदम्बे हम सब उतारे तेरी आरती। नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना माँ, ना चांदी ना सोना मैया, चांदी ना सोना मैया ना ना चांदी ना सोना। हम तो मांगे माँ तेरे मन में, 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 एक छोटा सा कोना सबकी लाज बचाने वाली, अमृत बरसाने वाली, सतियों के सत्य को संवारती। मैया हम सब उतारे तेरी आरती। जगदम्बे हम सब उतारे तेरी आरती। छोटा सा परिवार हमारा सदा बनाए रखना माँ, सदा बनाए रखना मैया, सदा बनाए रखना मैया, सदा बनाए रखना। इस बगिया में तरह तरह के बगिया में तरह तरह के फूल खिलाए रखना, सबकी बिगड़ी बनाने वाली, लाज बचाने वाली, नैया भवर से निकालती। हे मैया हम सब उतारे तेरी आरती। जगदम्बे हम सब उतारे तेरी आरती। भवानी हम सब उतारे तेरी आरती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाए भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। ओ मैया हम तेरी आरती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। भवानी हम सब उतारे तेरी आरती। ओ बम भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम भोले बम बम भोले बम भोले बम भोले बम। यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, प्रेम से जपोगे तो मिटेगा सारे गम। बम भोले बम भोले बम भोले बम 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 ओ बम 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 ओ बम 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 ओ बम बम बम। हर हर महादेव हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय श्री राधे, जय जय श्री राम, हर हर महादेव। प्रेम से कहियो राधे राधे। सब गोटे बैस जाओ, आरती ल लिअ, प्रसाद ल लिअ और ताहिके बाद सब गोटे प्रस्थान करबे। और एकटा गवैया जी के मुखारबिंद से सोहर सुनि लिअ। ललना रे ललना रे, ललना रे प्रगटल शशि कुल नंदन परम निरंजन रे। ललना रे प्रगटल शशि कुल नंदन परम निरंजन रे। ललना रे प्रगटल शशि कुल नंदन परम निरंजन रे। आजू सुदिन अति सुंदर जग भरी मंगल रे। आजू सुदिन अति सुंदर जग भरी मंगल रे। ललना रे प्रगटल कुल नंदन परम निरंजन रे। ललना रे प्रगटल कुल नंदन परम निरंजन रे। बाजय ढोल मृदंग आरो सहनाई रे। बाजय ढोल मृदंग आरो सहनाई रे। ललना रे प्रगटल शशि कुल नंदन परम निरंजन रे। ललना रे प्रगटल शशि कुल नंदन परम निरंजन रे। ક્યાંક લલના રે પ્રગટલ સખી કુલનંદન, પ્રિય ગુનંદન રે. લલના રે પ્રગટલ સખી કુલનંદન, પરમ નિરંજન રે. લલના રે પ્રગટલ સખી કુલનંદન, પરમ નિરંજન. લલના રે પ્રગટલ સખી કુલનંદન, પરમ નિરંજન. લલના રે પ્રગટલ સખી કુલનંદન,